तत्सत। श्रीमण महागणाधिपतये नमः। ॐ भगवत्यै श्री सरस्वत्यै नमः। ॐ अस्मद्गुरुचरणकमलेभ्यो नमः। ॐ अस्मद् सर्वगुरुभ्यो नमः। ॐ अस्मद् परमगुरुभ्यो नमः। राधे राधे, जय श्री राधे राधे, जय श्री राधे राधे, जय श्री राधे श्याम राधे। ध्येयं सदा परिभवगणमभीष्टदोहम् तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दाल्भ्या रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादीन पुण्यानि मान परम भागवता नमामि। आनन्दमानन्दकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदुस् तं सर्वभूत हृदयं मुनिमानतोऽस्मि। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पाणी। श्रीमद्भागवतं शास्त्रं कलोकीरेण भाषितम् जन्मांतरे भवेत् पुण्यं तदा भागवतं लभेत्। बोली प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की, श्री गुरुदेव भगवान की, जय हो। सकल संत समाज की, जय हो। श्री नाम संकीर्तन की, जय हो। अनंत कोटि वैष्णव की, जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की, जय हो। श्री व्यास भगवान की, जय हो। श्री सुखदेव जी महाराज की, जय हो। श्री परीक्षित जी महाराज की, जय हो। श्री हनुमान जी महाराज की, जय हो। गौरी शंकर भगवान की, जय हो। गौ माता की, जय हो। जय जय श्री राधे श्यामना महाराज की जय। जय जय श्री राधे श्यामना महाराज की जय। जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करे मानव जीवन के परम धन श्रीमद् भागवत कथा भागवत भगवान को बारंबार वंदन करे परम रस रसिक श्रोता बंधु जजमान परिवार एवं दूर दूर अन्य अन्य ग्राम से उपस्थित समस्त श्रोता बंधु अतिथिगण अभ्यागतगण सब गोटे के व्यासपीठ से बारंबार वंदन करेत अभिनंदन करेत श्रीमद् भागवत कथा के सप्तम दिवस में सब गोटे प्रवेश कर रहल छी और बड़ा प्रेम भाव से शांत चित्त और दत्त चित्त भ के आइ सप्तम दिवस के जे भगवान के कथा छनि ओहि अलौकिक कथा में सब गोटे अपन मन के समाहित करी कियाकि संसार के सबसे दुर्लभ तत्व यह छियै। सुतदारा और लक्ष्मी पापी के भी होए, सत्संगति और हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। संतान जकरा लोग संसार में बुझै छै सर्वश्रेष्ठ तत्व, धन जाहिके लेल हजारो जन्म से हम ओहिके पाछू मृग कस्तूरी जकाँ दौड़ रहल छी, लेकिन संसार के सर्वश्रेष्ठ साधन सत्संग के कहै छथिन गोस्वामी बाबा, कियाकि सुत दारा और लक्ष्मी, संतान, पत्नी और धन ई पापियों के होइ छै ने, धर्मात्मा से बेसी पापी के होइ छै। लेकिन सत्संग और भगवान के कथा ई भगवान जिनका पर अहेतुकी कृपा करै छथिन, ठाकुर जी के जखन अनंत अनंत कृपा होइ छनि तखने जीव सत्संग के लाभ प्राप्त करै छथि। तैं गोस्वामी बाबा कहै छथिन सत्संगति दुर्लभ संसारा। संसार में सत्संग बड़ा दुर्लभ छै और सांसारिक व्यक्ति के लेल और दुर्लभ छै। विदुर नीति में विदुर जी महाराज कहै छथिन सुलभा पुरुषा राजन सततम प्रियवादिनः अप्रियस्य तु पथ्यस्य वक्ता श्रोता च दुर्लभ। मिठगर मिठगर बात दोसर के कुचिष्टा सुने में बड नीक लगै छै। आत्म प्रशंसा दोसर के निंदा ई ककरा नहि नीक लगै छै? तऽ कहलखिन ई वक्ता और श्रोता एहन तरहक डेगे डेगे अहाँके भेट जेतै, लेकिन जे सत्य वचन छै ओ सुने में भले भऽ सके अप्रिय लगो, सत्य वचन तऽ लगबे करते अप्रिय निश्चित छै। सच बढ़िया नहीं लगै छै, बच्चा के कहि दियौ तू पढ़े नहीं छह मोन से, खाली हमरे बजैत रहै छथिन। घर में कहि दियौ खेनाइ बढ़िया नहीं भेल अछि का, जाओ चौक पर खा लेब, सब दिन तऽ हमही बना के दै छी। जे सत्य वचन छै ओ हितकारी, ओ नीक नहि लगै छै, लोकके चोट लगै छै। आ जे ओ सत्य वचन के पचा गेल, नहीं भाई ठीके लगे, हमरा में कमी हेतै, एकरा काल्हि खना ठीक करवा के, तो वह व्यक्ति परम लक्ष्य के प्राप्ति करै छै। गलती के जे स्वीकार कऽ लै छै और डेवलप होइ छै, और बढ़िया होइ छै, नीक होइ छै। ताहि दुआरे भगवान के जे चर्चा छनि, भगवान के जे कथा छनि, ई हमर अहाँके कल्याणकारी छथि, कल्याण करे वाला छथि। मंगल करणी कलिमल हरणि तुलसी कथा रघुनाथ की। दवाई जे बनले, औषधि जे बनलखिन हँ, ओ मिठगर औषधि सबटा नहि छै। आयुर्वेद के जतेक कोनो औषधि छथिन अहाँ ग्रहण करियौ ओकरा, तऽ औषधि कड़वा होइ छै, तिक्त होइ छै, ओ चहटगर नहि भऽ सकैए। हँ, बच्चाके ललचाबैके लेल ओहिमे कनि मौत तौत मिला कऽ देल जाइ छै जे बच्चा ओला तो से जेना महींष बरदके गायके जे अहाँ दवाइ देबै ने तऽ रोटीमे दऽ कऽ देबऽ पड़त ओकरा लोभबै दुआरे, डायरेक्ट देबै ने तऽ नहि खायत। हम मनुख तऽ नहि, जानवर तऽ नहि छी रोटीमे दऽ कऽ गोटी देल जायत। तऽ दवाइ तऽ कनि होइते छै करगर, दवाइ तऽ कनि तीत होइते छै, जे ओकरा ग्रहण कऽ लेलक ठीक भऽ गेल। तेल गरम रहै छै, कटल पर मे दियौ तऽ छक दऽ लगै छै, लेकिन जे बर्दाश्त कऽ गेल तऽ ओतेक जल्दी ओकर घाव ठीक भऽ जाइ छै। ठीक तहिना भगवानके कथा छनि। और सब गोटे कथामे प्रवेश करै छी। भगवानके मंगलमय नाम कीर्तन कर आस्वादन करैत कथामे प्रवेश कर। श्री राम जय राम जय जय राम, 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 सीता राम जय सीता राम, सीता राम जय सीता राम, राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम जय राधे श्याम, सीता राम जय सीता राम, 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 राम जय सीता राम, सीता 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 राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम हरि बोल। सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम, सीता राम सीता राम। सीताराम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, भव भय भंजन सीताराम, भव भय भंजन सीताराम, असुर निकंदन सीताराम, असुर निकंदन सीताराम, जानकी बल्लभ सीताराम, जानकी वल्लभ सीताराम, दशरथ नंदन राजा राम, दशरथ नंदन राजा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम हरि बोल। जय जय राम, श्री राम जय राम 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 जय जय राम। सिया बोल सिया बोल सिया बोल सिया बोल सिया बोल सिया बोल सिया बोल, राधे बोल राधे बोल राधे बोल राधे बोल, राधे बोल राधे बोल राधे बोल राधे बोल। सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, राधे श्याम जय राधे श्याम। प्रेम से कहो भक्त वत्सल भगवान की जय, श्री भागवत भगवान की जय हो, आज के आनंद की जय हो, जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय। परम आदरणीय समस्त श्रोता बंधु, किछु कारणवश समयके आइ कनि विक्षेप भेलै हँ, विलम्ब भेलै हँ। ओना प्रायः सब दिन विलम्ब भऽ गेलै, किछु ने किछु आइ विशेष विलम्ब भऽ गेलै हँ, ताहिके लेल हमसब क्षमा प्रार्थी छी अहाँ सबसँ। अहाँ सबके बड़ा कष्ट भेल, बेसी काल बैसऽ पड़ल अहाँ सबके, लेकिन होइत तऽ छै वएह जे भगवानक कृपा रहै छै। होइ है सोई जो राम रचि राखा, भाग्यमे जतेक लिखल रहै छै उतनी प्राप्त होइ छै महाराज। तऽ भाग्यसँ अधिक समयसँ पहिले किछु नहि होइ छै। भगवान भक्तवत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्याम सुंदर कन्हैया के दिव्य मधुर मधुराति मधुर लीला वृंदावन धाम के कुंज गली में भऽ रहल छै। भगवान निकुंज में, निवृत्त निकुंज में भगवान श्री राधा रानी के संग लीला विहार कऽ रहल छै। कखनो जाके होली खेला लै छै बरसाना में जाके, कखनो चूड़िए बेचै लए पहुँच जाइ छै, कखनो गाल बाल सखा के संग चलि जाइ छै दूर तक, और उम्हर से ललिता विशाखा सब अबै छथिन। बड़ा दिव्य लीला भगवान करै छै। कखनो माखन चोरी के बहाना बना के भगवान ग्वाल बाल के संग लऽ के सब ग्वालिन के घर में जाके माखन चोरी के बहाने सबके दर्शन दै छथिन, कृतार्थ करै छथिन। सबके इच्छा छनि, और ई ऋषि मुनि महात्मा छथिन सब गोपी सब कईक जन्म तक तपस्या कऽ के ई दंडक वनवासी ऋषि मुनि महात्मा गोपी रूप धारण कऽ के लेथि। जखन भगवान श्री राघवेंद्र सरकार जी दंडक वन में प्रवेश केलखिन है, पंचवटी में जखन श्री जानकी जी के हरण भऽ गेलै ने, तऽ दंडक वन में भगवान प्रवेश केलखिन। दंडक वन प्रभु पावन कीन्हो, ऋषियन त्रास मिटाई, सोई प्रभु त्रिलोक के स्वामी, कनक मृगासन धाई। भज मन राम चरण सुखदाई। और ये परम सौभाग्य के अवसर है, एक से एक पाहुन सब सब छथि उपस्थित एतऽ, प्रायः सब गाँव के। और ओहिमे हमर सबके परम प्रिय परम आदरणीय हमर सबके बाबा पुष्पित बाबा सेहो कृपा कऽ के एलखिन हेँ, हुनको स्वागत। और हमर परम प्रिय मित्र श्री राकेश भैया जी सेहो उपस्थित छथि। कनि सब गोटे सब पाहुन के लेल झमटगर ताली बजा कऽ सब गोटे स्वागत करियौ। सब दिन सब पाहुन सब अबै छथिन, तऽ जे जे पाहुन छी सब पाहुन के से स्वागत है व्यास मंच से। कियाकि जखन अपन प्रिय व्यक्ति सब अबै छथिन तऽ बड़ा नीक लगै छै, आह्लाद होइ छै हृदयमे। कथो कहैमे मोन लगै छै और सुनैयो मोन लगै छै, दुनू बात होइ छै अहाँके। आयोजक गणके सेहो नीक लगै छनि जे हमर एतेक रास से प्रिय व्यक्ति सब एलाह तऽ नीक लगै छै। दुर्लभम प्रिय दर्शनम उपलब्धो भवान अद्य दुर्लभम प्रिय दर्शनम। हमर सबके परम आदरणीय पंडित जी सेहो ब्रह्मोत्तरा से उपस्थित छथि, हुनको भव्य स्वागत करै छियनि व्यासपीठ से। और हमर जजमान जी के गुरु जी सेहो उपस्थित छथिन संपुट लगावे के लेल, प्रारंभ सेहो और अंत में सेहो दर्शन दऽ के कृतार्थ कऽ रहल छथिन। अहूँके भव्य स्वागत है व्यास मंच से। एहि तरह भगवान के अनेक मधुर मधुर लीला सब भऽ रहल छै। तऽ भगवान जखन दंडक बन, दंडक बन इक्ष्वाकु जी महाराज के 100 पुत्र छथिन, जाहिमे 3टा सबसे नमहर छथिन, विकुक्षी, दंडक और निमि। जे निमि महाराज आबि गेलखिन मिथिला तऽ जनकपुर, जिनका से जनक वंश के प्रादुर्भूत भेलनि निमि जी महाराज के। निमि के देह के मंथन भेलनि, वएह से मिथि नामक राजा प्रकट भेलखिन हेँ, जिनका जनक कहल जाइ छै। लेकिन ओहिमे दंडक नाम के जे पुत्र छथिन हुनका से अपराध भऽ गेलनि। एकटा महात्मा के पत्नी को हरण कऽ लेल, बेटी के, जाहिके कारण श्राप दऽ देने रहथिन अहाँके ओहि दंडक वन के। महाराज दंडक के वनवास भेट गेल रहनि, ओतऽ श्राप पड़ि गेल, जाहिके लेल दंडक वन उजड़ि गेलै पूरा। ओहि दंडक वन में भगवान प्रवेश कऽ के ओहि दंडक वन के श्राप से मुक्त केलखिन। तैं लिखल छै गोस्वामी बाबा भजन में लिखे छनि, दंडक वन प्रभु पावन किन्हो ऋषियन त्रास मिटाई। और जे दिन से महात्मा श्राप देलखिन तै दिन से राक्षस के समुदाय ओतऽ रहऽ लागल छलै। तो भगवान समस्त राक्षसी सेना के संहार केलखिन। संसार के जे जोग छै, यज्ञ छै, तप छै, सुंदरता भेलै, धन लक्ष्मी भेलै, सब में अभिमान के खतरा छै। अभिमान की करै छै तऽ एक दोसर से बात अहाँके बंद करा देत, एक दोसर लग व्यक्ति झुकनाइ बंद कऽ दै छै, हृदय के विनम्रता के समाप्त कऽ दै छै। यह छै अभिमान। अभिमानी पुरुष ठूठ गाछ जकाँ होइए, नहि हिल सकैए, नहि डोलि सकैए, नहि झुकि सकैए। और लता पता सबके देखियौ, ओ झुकैत रहै छै अहाँके, तऽ ओकर बड़ा उपयोगी छै संसारमे। बड़ा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं फल लागे अति दूर। अगर अहाँके गर्मीए लागत तऽ खजूरक गाछके नीचामे जाके थोड़े बैसबै अहाँ, कोनो पीपल वृक्ष के नीचा में जाके। और पीपल के डायर देखियो कतऽ से कतऽ तक चलि जाइ छै। ओहि पर लोग झूला सेहो झूल लैए, आराम सेहो कऽ लैए, आ छाया में जाके लोग बैस रहैए। बरगद के वृक्ष देखियो, बट वृक्ष कते दूर तक पसरि जाइ छै। आ खजूर के गाछ, तारा गाछ रहै छै आकाश चकल, लेकिन पंथी को छाया नहीं फल लागे अति दूर। जे अभिमानी तत्व छै तै यज्ञ में कतो जे छै से महाराज तारा गाछ के औषधि के प्रयोग नहीं छै, बट वृक्ष के प्रयोग छै, पीपल वृक्ष के प्रयोग छै, खैरा गाछ के प्रयोग छै, अर्क पलाश खदीर औदुम्बर एकर सबके प्रयोग छै, चिड़चिड़ी के प्रयोग छै। तो जे समीप रहते लोक के, जतेक समाज से हिल मिल के रहते, ओकरे व्यक्ति समाज में जय जयकार करै छै, ओकरे महत्व दै छै। अभिमानी तत्व के भगवान नहीं भेटै छथिन। तऽ दंडक वन में रहे वाला महात्मा सब एक एक हजार वर्ष तक जले पी के रहे वाला, केओ पानि केओ दूधे पी के रहे वाला। किछु महात्मा एहन छथिन जो केवल दूब के रस पी लै छथि 7 दिन में एक बेर। और किछु महात्मा तऽ एहन छै जे मुंह में पाथर रखने छै तो 1000 वर्ष से किछु केबे नहि केलखिन। तो हुनका सबके मन में ई भाव छनि कि राम जी दोसर ठाम भले जथुन नहि जथुन, हमरा आश्रम पर तऽ एबे टा करतै, हमरा एहिठमा तऽ एबे करता, कियाकि हम तऽ परम बैरागी बड़का तपस्वी छी। लेकिन राम जी नहीं गेलखिन, कियाकि निर्मल मन जन सो मही पावा, मोहि कपट छल छिद्र न पावा। भगवानक इच्छा नहीं हेतनि तऽ हमर अहाँके व्रत पूरा भऽ सकैए? हम जे कोनो संकल्प करबै ओ संकल्प नहीं पूरा भऽ सकै हुनकर कृपा बिना। राम कृपा बिनु आई न जाई, आवत एहि सर अति कठिनाई। हुनकर कृपा जखन होइ छनि तखने व्यक्ति निर्विघ्नता पूर्वक काज के संपादित कऽ लै छथि। हुनकर कृपा भेलनि तैं अब अहाँ 1000 वर्ष से जल पी के रहि रहल छी, एहिमे अहाँके प्रभुता की है भाई? अहाँके जे हृदयस्थ भगवान छथि ओ अहाँके एतेक साहस देने छथि, एतेक सामर्थ्य देने छथि, एतेक गुण देने छथि। तऽ ऋषि मुनि महात्मा के अभिमान भऽ गेलै। तहन भगवान जखन पहुँचलखिन शबरी मैया के द्वार पर में, शबरी मैया के दर्शन देलखिन, तखन महात्मा सबके अभिमान टूटलै कि जय शबरी के नीच कह के हम सब अपमानित करैत रहै छलियै सब दिन, आइ बुझा गेल जे शबरी केहन भक्त छथि। शबरी के द्वार पर भगवान गेलखिन और शबरी 10,000 वर्षक उर्दा छनि, समस्त सिद्धि प्राप्त छनि, महर्षि मतंग जी के कृपा छत्र छाया में रहे वाली सबरी महालक्ष्मी के अवतार छियै। तऽ सबरी, सबरी केओ सामान्य व्यक्ति नहीं छथिन, स्वयं लक्ष्मी जी एलखिन है सबरी बनि के। तैं भगवान कहै छथिन सुनू भामिनी। भामिनी ककरा कहल जाइ छै? भामिनी ककरा कहबै? भामिनी पत्नी के कहल जाइ छै, भामिनी बेटी के नहि कहल जाइ छै, भामिनी माय के नहि कहल जाइ छै। सुनु भामिनी असमम प्रिय बाता, मानहु एक भगति करनाता। हे भामिनी, हे शबरी, हम एकटा भक्तिए टा के रिश्ता के बुझै छी और कोनो रिश्ता के नहि बुझै छियै। सबरी कहै छथिन अधम ते अधम अधम अति नारी, तिनमय महमति मंद गवारी। एक तऽ हम अधम छी, अधम छी, अधम छी, शबर जाति में जन्म लेने छी, भीलनी जाति में जन्म लेने छी, और ताहि पर हम नारी छी। नारी के देह हरदम अपवित्र रहै छै। ओ कहै छथिन, हम नहि कहि रहल छी। बात बात के पॉइंट के पकड़ि नहि लेबै। प्रेम से कहियो राधे राधे। हाँ, अखुनका सोशल मीडिया के युग छियै ने, तुरंत कट पीस बनते आ सोशल मीडिया अलाव भऽ जेतै। व्यास जी कहि देलखिन। शबरी मैया कहै छथिन अपन बात जे हम तऽ नारी छी। भगवान कहलखिन ई सब बंद करू, हम ई सब किछु नहि बुझै छी। मानहु एक भगति करनाता, जकरा हृदय में भक्ति छै ओ हमर प्रिय छथि, आ जिनका हृदय में भक्ति नहि छनि ओ हमर प्रिय नहि छथि। भगति बंत अति नीचो प्राण। तखन ओ महात्मा से भेलखिन भगवान के शरण में। भगवान से कहलखिन सरकार ई पंपा सरोवर जे छै शबरी मैया के जे बंद करा देलखिन स्नान करेनाइ, तऽ ओहिमे पील फैर गेलै पोखरि में। महात्मा सबके बड़ा दिक्कत होइ छै। महात्मा सब कहलखिन सरकार अपने अहाँके तऽ चरण स्पर्श से पाथर नारी अहिल्या भऽ गेलखिन, अहाँ किछु करियौ जैसे ई जल पवित्र भऽ जाओ। भगवान कहलखिन अहाँ सब प्रेम से श्रद्धा से सबरी मैया के लऽ के जाओ, हिनकर चरण पड़तनि और ओ जल पवित्र भऽ जायत। जल पवित्र भऽ गेलै, चरण दे देली। भगवान अपना से श्रेष्ठ अपन भगत के घोषित कऽ दै छथिन। ताहि दुआरे इंसाने में भगवान छथिन, जीव में भगवान छथिन। पत्थर पूजे हरि मिले तो मैं पूजू पहाड़, इससे तो चक्की भली की पीस खाए संसार। पाथर में भगवान के पूजा करे के तात्पर्य की छे? यदि हमर सोच पत्थर में भगवान के देख सके है तो जीवित इंसान में नहीं देख सके। भारत के सोच कतेक सुंदर से देखियो, कंकर में शंकर के देखे छथिन, पत्थर में शालग्राम भगवान के, माटि में भगवती जगदम्बा के, माटि के महादेव पूजा। फिर अहाँ चलैत फिरैत जीव में किया ने भगवान के देख रहल छै जे हुनका से दुश्मनी ठनने छी? अनेरो झूठे के गाल फुलेने छी, कथी लेल, कते दिन जीवे संसार में। बड़का बड़का रावण, कंस, हिरण्यकश्यप सब एला, काल कवलित भऽ के चलि गेला। और वह विभीषण जी महाराज, प्रहलाद जी प्रेम से सब संगे मिल कर रहला, उनकर नाम आइयो छै। संसार में व्यक्ति के नामे टा रहि जाइ छै, जसे टा रहि जाइ छै, और जे अपजस कलंकित है अपजस ओकर रहि जाइ छै। तखन महात्मा सबके अभिमान टूटि गेलै जे ई सब केला से भगवान नहीं प्रसन्न होइ छथिन। भगवान प्रसन्न हेथिन बस एकेटा से, जे भगवान के नाम भजन खूब करू और सबसे प्रेम करियो। कर लो सबसे प्रेम, जगत में कोई नहीं पड़ा है। अपन स्वभाव को बदल लिए, आचरण पवित्र कर लिए और भगवान का भजन करू, भगवान भेट जाता। तखन ओ ऋषि मुनि महात्मा सब भगवान के भक्ति में लागि गेलै और सोचै छथिन जे हम सब स्त्री रूप धारण कऽ के जायब, कियाकि पुरुष के स्वाभाविक अभिमान होइ छै देह में, स्त्री के कम होइ छै। स्त्री के हृदय कोमल होइ छै। लोक कहते छै हम पुरुष छी आ तो स्त्री छिया, हाथ ऊपर नीचा भेलै कि नहि? हम पुरुष छी, हम मर्द छी आ तू अबला नारी छी, भाषा अंतर भऽ गेलै ने? तहिना होइ छै, स्त्रीके हृदय कोमल होइ छनि आ कोमल हृदयमे भगवान बहुत जल्दी आबि जाइ छथिन। जिस जिनके हृदय दम्भ नहीं माया, तिनके हृदय बसहु रघुराया। जिनके हृदय दम्भ नहीं माया, ताहि दुआरे वएह महात्मा सब एलखिन गोपी बनि कऽ। गोपी सामान्य नहि छथि, गोपी सामान्य नहि छथि। पद्म पुराण में भगवान कहै छथिन जे जतऽ जतऽ भगत के प्रमाण देबाक है तऽ गोपिका तत्र प्रमाण। गोपी एतेक प्रेम के कऽ सकैए? भगवान बजेलखिन है, नोत दऽ देने छथिन पहिले से। आ तखन भगवान कठोर वचन कहलखिन है। रास कहल रास कथा तक विश्राम भेल रहे कथा सब गोटे कहलखिन। भगवान के जन्म लीला से लऽ के और रास लीला पर्यंत सब गोटे कथा सुनने रही। तो भगवान जखन गोपी सब एलखिन है समस्त लोक लाज के त्याग कऽ के, तो भगवान कहै छथिन अहाँ कतऽ एलहुँ से पहिले कहू, ब्रूतागमन कारण अहाँ सब किया एलियै से हमरा कहू। अहाँ सबके एको लाज नहि भेल जे अपन पति के छोड़ि कऽ अहाँ हमरा लगमे एलहुँ? दुनिया में अपन स्वामी केहनो है, भगवान कहै छथिन दुःशीलो दुर्भगो वृद्धो जडो रोग्य धनो पीवा। संसार में अपन स्वामी यदि बूढ़ छै तैयो अपन स्वामी छिया, मूर्ख छै तैयो स्वामी छिया, निर्धन छै तैयो, केहनो छै स्वामी स्वामी होइ छथिन। पति ही पर दैवतम। हे गोपी, अहाँ सबके एना नहीं हेबाक चाही, अहाँके उचित लक्षण नहीं। तो भगवान एक तो पहले कहि देलखिन जे अहाँके शरद पूर्णिमा दिन बजायब हम, रास हेतै तऽ अहाँ सब सब गोटे आबि जायब, तऽ नोत सेहो दऽ देलखिन। आ नोथारी जखन एलै तऽ नोथारी कहथिन कतऽ? तऽ गोपी सबके बड़ कष्ट भेलनि, एतेक कष्ट भेलनि जे ठोर पर फुफड़ी पड़ि गेलै। मैं बम विभोर हति भवान गदितुम नृशंसम संत्यज्य सर्व विषयांस्तव पाद मूलम। हे श्याम सुंदर, अहाँके लक्षण एहन तऽ नहि रहै। अहाँके लक्षण एखन केहन लागि रहल है पता है? कसाई की करै छै? जीव जंतु के रखलक, ओकरा पोसलक, खूब खाय लए पीबै लए देलक, आ जखन देखलकै आब बढ़िया एकरा मे मांस भऽ गेलै, मोटगर डटगर भेलै, तऽ कुटुम्ब परिवार सबके नोत दऽ के ओकरा मारि दै छै आ सब मिल कऽ वनभोज कऽ लेलक। गोपी कहै छथिन मैवम विभोर हति भवान गदितुम नृशंसम। नृशंस मने अहाँ निष्ठुर जकाँ व्यवहार कऽ रहल छी हमरा सब संगे। हम सब अहाँके चरण के दासी छी और संसार के सब भोग विलास के त्याग को कहाँ लग में एलहुँ? राधे, अहाँ लग में जे आयल छी सब भोग के त्याग कऽ के। भक्ता भजस्व दुर्वग्रह मा त्यजास्मान। हमरा सबके त्याग नहीं करू, कियाकि यदि अहाँ त्याग कऽ देब तऽ हमरा सबके के राखत दुनिया में? कियाकि दुनिया तो ऑलरेडी हमर छूटि चुकल है। अहाँ से जखने प्रेम केलहुँ तखने हमर दुनिया छूटि गेल। कियाकि दुनिया के पकड़ के कियो भी व्यक्ति भगवान के नहीं पकड़ सकैया। या तो दुनिया के पकड़बै या तो भगवान के पकड़बै। तो अहाँके जखने चरण शरण ग्रहण केलहुँ तो दुनिया तो तखने छूटि गेल हमरा। जगत के रंग क्या देखूं तेरा दीदार काफी है, करूं मैं प्यार किस किस से तेरा एक प्यार काफी है, करूं मैं प्यार किस किस से तेरा एक प्यार काफी है। हे नाथ, हम सब कतऽ जेबै अहाँ बिना से कहू? यदि अहाँ ठुकरा देबै तऽ हमर सबके के उद्धार करतै से कहू? कियाकि जन्म जन्मांतर से भटकैत हम सब अहीं के आसरा, अहीं के सहारा पर हम सब अखन तक प्राण रखने छी। तऽ भगवान तऽ छलिया छथिन, नटखट छथिन। भगवान गोपी के प्रेम के बढ़बै के लेल आ गोपी के जे अभिमान रहे, गोपी सबके हृदय में अभिमान के भावना रहे, ओहि अभिमान के भावना के नष्ट करे के लेल प्रशमाय प्रसादाय तत्रैवांतर धीयत। भगवान और कनी प्रेम बढ़बै के लेल और अभिमान की भऽ गेलनि तऽ दुनिया के सबसे सुंदर हमही सब छी, तैं भगवान हमरा संगे ठाकुर जी श्याम सुंदर नहि रहल छथि। ई अभिमान गोपी सबके हृदय में भऽ गेलै। तऽ दुनिया के सबसे सौभाग्यशालिनी से हमही सब तऽ छी, अरे भाई तैं ने हमरा सबसे नहि नाचि रहल छथि। तऽ भगवान अलक्षित भऽ गेलखिन, कियाकि भगवान के अभिमान प्रिय नहि छनि। आब तऽ गोपी सब व्याकुल भऽ कऽ विरह वेदना में संतप्त भेल चारू दिस भगवान के ताकि रहल छथिन। कतहु भगवान जखन नहि भेटलखिन हेँ तऽ सब तुलसी के गाछ लगमे गेलखिन हेँ आ तुलसी के वृक्ष से कहै छथिन तुलसी से, हे तुलसी तुम हरि की प्यारी हमें बताए देहु बनबार। हे तुलसी महारानी, अहाँ तऽ सब देव श्याम सुंदर कन्हैया के हृदय से मस्तक से लागि कऽ रहै छी, भगवान के मस्तक पर चढ़ै छथिन तुलसी। कच्ची तुलसी कल्याणी गोविंद चरण प्रिय सहत्वालि कुलेर बिभ्र दृष्टस्ते ति प्रियोच्युतः। हे तुलसी महारानी, अहाँ कल्याणी छी। कल्याणी मने होइ छै कल्याण करने वाली। हे तुलसी महारानी, अहाँ पता कहू श्याम सुंदर के। ओहि कला में हवा के झोंका एलै, तुलसी हिलऽ लगलखिन। एकटा सखी कहलखिन ई नहि कहतथि, हिनका तऽ सौत के डाह हेतनि, सौतीन वाला। ई तऽ सोचैत हेथिन जे हम तऽ एते दिन असगरे प्रेम लैत रही, आब तऽ देखै छी एतेक हजारक हजार संख्या में और सौतीन सब आबि गेलै, आब यदि ई सब प्रेम करऽ लगतनि तऽ हम कतऽ रहब? तैं देखै छी हिल रहल है। नो, मैंने नहीं देखा। अशोक गाछ से जाके पुछलखिन, हे अशोक, अहाँ तऽ सबके शोक के हरण करै छियनि, अहाँके उमर श्याम सुंदर कन्हैया के देखलियै ने? ओहि कलामे हवा के झोंका एलै, पात हिलऽ लगलै, ओहो मना कऽ देलखिन। बट वृक्ष से जाके पुछलखिन, पीपल वृक्ष से जाके पुछलखिन, और जखन कतौ श्याम सुंदर के पता नहीं चललनि, एतेक व्याकुल भऽ गेलखिन हेँ, एतेक उत्कंठित छथिन भगवान के दर्शन के लेल, जे गोपी सब पागल भऽ गेलखिन। पागल भऽ कऽ एकटा गोपी कहै छथिन, हे हम कृष्ण छी। ओ कोड़ा में चढ़ि गेलखिन, ओकरा के तू यशोदा छिया, तू हमरा दूध पिया दे। एकटा गोपी अपन चुनरी के ऊपर ऊपर कऽ देलकै, कहलकै देखी हम गोवर्धन पर्वत उठा लेलिए, सब गोटे नीचा में आबि जो, इंद्र वर्षा कऽ रहल छथिन। एकटा गोपी दोसर गोपी के मुंह पकड़ के एना के फाड़े के स्टाइल में, ए बकासुर छी हम चीर दै छियै मुंह के। मने भगवान जे जे लीला केलखिन है ए रास पंचाध्याय में गोपी सब ओ सब लीला कऽ के देखा देलखिन। एकरे नाम छै रास लीला, जे हम देखै छी रंगमंच पर में। मने भगवान के याद करैत करैत भृंगी कीट न्याय से, एकटा भृंगी कीट न्याय होइ छै की भृंगी नाम के एकटा कीड़ा होइ छै, भुरभुरा बुझै छी ने, एकटा कीट होइ छै। ओ अहाँके देखबै माटिमे छेद कऽ के पार से पार निकलि जायत। ओ की करै छै महाराज, सामान्य नॉर्मल कोनो कीड़ा के पकड़ि कऽ आनि लेलक और अपना से अपन जो ओकर गुफा छै ताहिमे बंद कऽ देलक। ओकरा देह पर चढ़ि गेल, कीड़ा के देह पर कीड़ा चढ़ल देखबै अहाँ, देवाल में सटने रहतौ, भिन भिना रहल है, कुहरि रहल है, ओकरा दबने। ओ तावत काल तक ओकरा दबने रहै छै जाबे तक ओहो भृंगी नहि भऽ जेतै, तावत काल तक ओकरा एतेक डर होइ छै। ओहि भृंगी के ततेक ओ याद करै छै जे भृंगी के याद करैत करैत ओहो कीड़ा भृंगिए बनि जाइ छै। एकरे नाम भक्ति तऽ छी। भक्ति की छै? खाली जाके भगवान के नाम फूल दऽ दियौ, एगो लसे छियै ई फूल। जखन अहाँ आने लए गेलियै कतौ तऽ एकलामे की सोचने हेबै अहाँ? भगवान के लेल फूल आने लए जा रहल छी, ई दुइब भगवान के लेल, बर्तन बासन भगवान के लेल मजि रहल छी, भोग किनका भगवान लेल लगा रहल छी। तऽ हरेक क्रियाकलाप जे भगवान के लेल करबनि तऽ मोन मे ओते काल भगवाने रहतथि ने। तैं भगवान के पूजा पाठ के एतेक सामग्री सब आनल जाइ छै। जाइ छी केरा पात अनै लए, कुश अनै लए, बेलपत्र अनै लए, माला अनै लए, मिठाई अनै लए, दूध अनै लए, ओतेक काल भगवान मनमे रहथिन। तऽ जिनका घरमे भगवान रहथिन तिनका ने, जिनका लगमे भगवान छथिन हुनका तऽ किछु ने किछु बन्हेज छै ने जे हुनका 1 घंटा 2 घंटा ओहिमे समय तऽ देबऽ पड़तनि। तैं जीवनमे इष्ट जरूरी छथिन। गोपी सब पागल भऽ गेलखिन हैं और जखन ओ पागल भेलखिन तखन राधा रानी एलखिन हैं, कियाकि राधा रानी के ई नहीं नीक लगे छनि जे केवल भगवान हमरे टा से प्रेम करैत और सबको छोड़ देथु। एहि दुनिया में एहन प्रेमी हेतै कियो? अच्छा, कियो कोनो पत्नी एहन हेतै दुनिया में जे चाहते जे हमर पति के प्रेम दोसरों के प्राप्त भऽ जाए? संभव छै? जखन ओ घर के लेल शेयर नहि करऽ दै छै, ओकरा ओहो में मोन खटकि जाइ छै महाराज, हमरा से बेसी अपन माय के मानै छथिन, हमरा से बेसी हम अपन बहिन के मानै छथिन। ओहो में जखन ओकर मोन खटकैत रहै छै, आब बुझियौ यदि सौतीन आबि गेलै तखन की हेतै भाई? तो राइफल चला देतै यदि रहो तऽ। दुनिया के नजर में यदि खटक रहल छै ओकर प्रेम, किया तो चाहे छथिन सर्वस्व प्रेम स्वामी हमरा से करे, ई गड़बड़ नहीं छै। ओ प्रेम बेसी करै छथिन तैं हुनकर भाव छै। जे बेसी प्रेम करै छै ने वएह कखनो कखनो झगड़ो करी, आ जे नहि करतै से की झगड़ा करतै? तऽ राधा रानी, तऽ राधा रानी छथि भगवान के धर्म पत्नी छथिन राधा रानी, ई प्रेयसी नहीं छथिन बाबा। शिव महापुराण पढ़ियो, शिव महापुराण में कहै छथिन सनकादिक ऋषि जखन पितर के बेटी के श्राप देलखिन हैं तऽ कहै छथिन महाराज तीनू बहिन के, एकटा बहिन एहिसँ पहिले चर्चा शायद केने रहियै, ज्येष्ठ बहिन के घर में पार्वती जी जन्म लेलखिन हैं, मैना महारानी, जिनकर नाम विशुद्ध रूप से मेनका छियनि नाम हुनकर, शॉर्टकट में हुनका प्रेम से लोग मैना कहऽ लगल। और मझली छथिन हुनकर नाम छियनि सुनैना, जिनकर बेटी जानकी जी भेलखिन। ई सनकादिक ऋषि श्राप दऽ के फिर वरदानो देलखिन। और छोटकी जे छथिन कलावती, हुनका कहलखिन अहाँ वृषभान बाबा से विवाह हैत और अहाँके बेटी राधा रानी हेती। तो सबके विषय में कहलखिन शिव पत्नी भविष्यति, राम पत्नी भविष्यति, लेकिन जखन राधा रानी के नाम एलनि तऽ कहै छथिन स्नेह प्रेम निबद्धासा, गुप्त स्नेह निबद्धासा कृष्ण पत्नी भविष्यति। भगवान को पत्नी छथिन। जाओ जाके वृंदावन में देखियो भांडीर वन में स्वयं ब्रह्मा जी आबि के विवाह करेलखिन राधा रानी के भगवान श्याम सुंदर कन्हैया से। और ओतबी नहीं तो जाओ जाके गोकुल में देखियो ने भगवान और राधा रानी विराजमान छथिन, राधा रानी के मांग में सिंदूर भरि रहल छथिन भगवान श्याम सुंदर कन्हैया। अच्छा, अहीं अपना घर में जे राधा रानी के जो पूजा करबनि राधा कृष्ण भगवान के, तो की सिंदूर चूड़ी नहीं देबनि? देबनि कि नहीं देबनि से हमरा कहू। अच्छा, दुर्गा महारानी के पूजा करै छियै ने, खोइछ भरै छियै कि नहि? अखने दुर्गा पूजा भेलै टटका टटकी। अच्छा, महिषासुर के वरदान की छै? की वरदान मंगलखिन ब्रह्मा जी से? हमर जे मौत हुए ओ नारी से हुए। कए ठाम एलै कुमारि कन्या से हुए। हम अहाँ कुमारि कन्या एखनो खुआबै छी, भोजन कराबै छी। कन्या कुमारी एखनो छथिन दक्षिण भारत में। तऽ दुर्गा जी तऽ साक्षात सब देवता के स्वरूप तेज से प्रकट भेलखिन हँ। तऽ दुर्गा जी के स्पष्ट रूप से तऽ विवाह नहि देखलियनि हँ, तऽ तखन हुनका चूड़ी किया दै छियै, सिन्दूर किया दै छियै, अलता किया दै छियनि, पैरंगा किया दै छियनि, से हमरा कहू। अरे महाराज, दुर्गा जी और क्यों नहीं, साक्षात पार्वती माता छथिन दुर्गा महारानी, जिनकर भोला बाबा से धूमधाम से विवाह एहि जगत के देखावे एकटा लीला अलग होइ छै। स्कंद पुराण में देलखिन लीला दू प्रकार के होइ छै। एकटा लीला होइ छै वास्तविक लीला और एकटा होइ छै व्यावहारिक। तऽ वास्तविक लीला सदैव ओ धाम में हरदम चलैत रहै छै, तऽ ओतऽ से अबै छथिन व्यावहारिक लीला करै के लेल। आब जेना अहाँ रासलीला मंगेलियै, ओहिमे जे केओ पति पत्नी छथिन, व्यावहारिक जीवन में, वास्तविक जीवन में पति पत्नी छथिन, लेकिन रंगमंच पर भऽ सके महाराज हुनकर रोल अलग भऽ जाय। होइ छै कि नहि? अलग भऽ जाइ छथिन महाराज। ठीक तहिना राधो रानी के और भगवान के लीला छनि। श्रीदामा नाम के गोप श्राप देने छथिन, जाहिके कारण राधा रानी के 100 वर्ष के लेल वियोग भऽ गेलनि। तऽ भगवान देखियौ अंत में कंस इत्यादि सबके मृत्यु के बाद कुरुक्षेत्र के मैदान में जखन महाराज कुंभ लगले, समस्त ब्रजवासी उपस्थित भेलखिन यशोदा में आनंद बाबा, तखन सबके राधा रानी और भगवान श्याम सुंदर कन्हैया के भेंट भेल, तखन भेंट भेल। बोली ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय। तो राधा रानी कहै छथिन अहाँ सब नहीं कतौ जाउ, ओ नटखट छथि, हुनका जते ताकै लए जेबनि ओते दूर भागि जेता। सब गोटे एक जगह बैस जाओ और बैस के हुनका पुकार करियौ। तो सब गोटे बैस के पुकार कैल, समय के अभाव रहते हैं संक्षिप्त भऽ गेल छलै रास के प्रसंग। और हमरा बहुत खुशी भेटल बात के लऽ के जे हमर जजमान के इच्छा रहे जे रास के कथा फेर से कहिए, कियाकि ई बात सबठाम नहि होइ छै प्रायः। हमरा लगे ई 172 गद्दी छियै, 172 गद्दी भऽ गेलै, 173 गद्दी भगवान के कथा अहाँके गाममे पूर्ण होमय जा रहल छै। और एहि पहिलुक बेर कोनो जजमान हमरा कहलथि जे रासके कनि कथा फेरसँ कहियौ। बहुत जगह कहै छथिन गोपी गीत सुना दिअ, ई कहि दियौ। तऽ ओहि प्रसंगमे चली सब गोटे बैस के जमुना जी के तट पर में समवेता जगहु कृष्णम तदा गमन कांक्षिताः। भगवान के बजावे के लिए गोपी गीत गायब के सब पुकार केलखिन। गोपी सब गीत गाबि रहल छै, संस्कृत में छै, सुनियो नीक लागत। जयति ते धिकम जन्मना ब्रजः श्रयत इंदिरा सस्वदत्र ही जयति ते अधिकम जन्मना ब्रजः दयित दृश्यता दीक्षुतावकाश त्वयि धृता सवस त्वां विचिन्वते। दयित दृश्यता दीक्षुता शरदुदाशये साधु जात सत सरसी जो श्री मुषाद्रिसा सुरतरुदाशये। नाथ ते अशुल्क दासिका बरद तो देव किं बभ। विष जलाप्यया व्याल राक्षसा वर्ष मारुता विद्युतानला वृषमयात्मजा विश्वतो भयात् वृषभते वयं रक्षिता न खलु गोपिका नन्दनो भवान् नखिल देहिना अंतरात्मदृक् बिखर सार्तितो विश्वगुप्तये सख उदयवा सात्वतां कुले जयति तेऽधिकं जन्मना व्रजः श्रयत इन्दिरा शश्वदत्र हि शश्वदत्र हि शश्वदत्र हि। समस्त गोपी सब एक जगह बैस के, राधे, एक हाथ का बॉक्स का आवाज बढ़ा सको। समस्त गोपी सब यमुना नदी के तट पर बैस के कृष्ण दर्शन लाल सह, भगवान के दर्शन के कामना से व्याकुल भेल गोपी सब गीत गायब के भगवान को पुकार के। एकर नाम श्री गोपी गीत। संपूर्ण भागवत के प्राण छथिन रास पंचाध्यायी। पांच अध्याय में जेना शरीर में पंच प्राण होइ छथिन, तहिना ई पंच प्राण छथिन। और एहिमे गोपी गीत महाराज ई साक्षात हृदय छथिन। ई साक्षात जे भगवान के बहुत प्रिय छै। केहनो विकट परिस्थिति में जीव रहे और गोपी गीत के संधान करे तो भगवान दौड़ के आबि जाइ छथिन। गोपी गीत भगवान के बर्दाश्त नहीं छने। एतेक महाराज एहिमे करुण रस छै। जयति तेधिकम जन्मना व्रजः श्रयति इंदिरा शश्वदत्र हि। गोपी सब कहै छथिन, हे प्यारे, जहिया से अहाँके जन्म भेल ई वृंदावन धाम में, ताहि दिन से ई ब्रजमंडल, ई ब्रजभूमि वैकुंठ से श्रेष्ठ भऽ गेलखिन। जयति ते अधिकम जन्मना ब्रजः। जाहि दिन से अहाँके जन्म भेल ब्रज में, ताहि दिन से एकर और जय जयकार महत्व बढ़ि गेलै। अधिकम जयति। और तकर देखियो महाराज लक्षण जे श्रयत इंदिरा। इंदिरा नाम छै लक्ष्मी जी के। इंदिरा नाम किनकर छियनि? इंदिरा आवास होइ छै ने, लक्ष्मी आवास। इंदिरा नाम छै लक्ष्मी जी के। तऽ कहै छथिन, श्रयत इंदिरा अश्व अत्र शश्वत श्रयते का इंदिरा। लक्ष्मी जी महारानी पूरा दुनिया में अचल नहीं छथि। लक्ष्मी जी चंचल होइ छथिन, चंचल चपला, लेकिन चंचला चपला लक्ष्मी ब्रजभूमि में आबि कऽ अचला भऽ गेलथि। ओ एतऽसँ जाइ नहि छथि कतौ। पूरा दुनिया में बजबऽ पड़ै छनि, कोजगरा के रातिमे अहाँके हिरण्य गर्भाम हरणीम सुवर्ण तस्त्रजाम पाठ कराबऽ पड़त। हैं? और मारवाड़ी सब तऽ विशेष कराबै छथिन लक्ष्मी जी के उपासना। भरि भरि राति पाठ चलैत रहै छै। कार्तिक पूर्णिमा के राति हो, शरद पूर्णिमा के राति हो, और कार्तिक अमावस्या महालक्ष्मी जी के पूजा है, रात्रि में व्यक्ति श्री सूक्त के पाठ कराबै छथि। तऽ अहाँके तऽ आवाहन करऽ पड़त, लेकिन वृंदावन में आवाहन नहीं करऽ पड़ै छनि, कियाकि बेलवन में आबि कऽ बैस गेल छथिन। बेलवन नाम छै जगह के। लक्ष्मी जी तपस्या कऽ रहल छथिन, हमरो कनि रास में कनि एक रत्ती जगह दऽ दिअ, एंट्री पास दऽ दिअ, लेकिन अखन तक नहीं भेटलै। तऽ ब्रजभूमि में परमानेंट आबि कऽ सौंदर्य के देवी महालक्ष्मी जी वास कऽ रहल छथि। हे श्याम सुंदर कन्हैया, दैत दृश्यताम दीक्षुतावकाश। और ब्रजभूमि के हम सब अहाँके गोपी छी, अहाँके तऽ ब्रजवासी प्राणों से बेसी प्रिय है। हम सब गोपी छी, अहाँ से बहुत प्रेम करै छी हम सब। और हमरो ई पता है, हमर ई मन कहि रहल है जे अहाँ भले एतऽ से भागि गेल छी, लेकिन कतौ ने कतौ और से हमरे देख रहल छी। हमर मन कहे, जकरा से प्रेम भऽ जाइ छै ने, ओकर सब एक्टिविटी लोक के पता चलैत रहै छै। दीक्षु तावका, हमरा पता है जे अहूँ हमरा देख रहल छी, लेकिन तैयो हमरा सबके छोड़ि कऽ अहाँ चलि गेलहुँ। अहाँके प्रेम में हम सब भटकि रहल छी, अहाँके ताकि रहल छी। हे श्याम सुंदर कन्हैया, हम सब दुनिया वाला भक्त नहीं छी अहाँके। दुनिया के जे भक्त होइ छथिन, भगवान से किछु ने किछु मांगे लए अबै छथिन, और हम सब सूरतनाथ ते अशुल्क दासिका, सूरतनाथ ते अशुल्क दासिका, हम सब बिना मोल के दासी छी अहाँके, मने बिना दरमाहा के अहाँके सेवा करै छी हम सब। रुपैया पैसा जमीन जायदाद धिया पुता संसारक वस्तु के लेल अहाँ से प्रेम नहीं करै छी। तो हमरा सबके की स्वार्थ के की स्वार्थ है, बिना स्वार्थ के लोग तो नहीं करै छै सेवा। तो सूरतनाथ ते अहाँके मुखमंडल के दर्शन भऽ जाइए ने, ओतनी में हम सब तृप्त भऽ जाइ छी। हे प्यारे, एक बेर कनियो झलक देखा दिअ। और यदि अहाँके गुरुति कष्ट नहीं है, हमरा सबके मरे ले तऽ छोड़ि देलहुँ, तऽ एहिसँ पहिले जखन राक्षस सब हमरा सबके मारे लए आयल तऽ किया बचेलहुँ? विश्व जलाप्ययाद कालियानाग के जहर से किया बचेलहुँ? ब्रजवासी के रक्षा केलखिन कि नहि? वैद्युतानलात देवराज इंद्र के वज्र के कोप से किया रक्षा केलहुँ? ब्याल राक्षसाद अघासुर नामक राक्षस से किया रक्षा केलहुँ? ओतबी ने महाराज, वृष्मयात्मजाद भयंकर भयंकर राक्षस सब जेलखिन अनेक रूप धारण कऽ के, ओहि अरिष्टासुर नामक राक्षस, वृषभासुर नामक राक्षस, व्योमासुर नामक राक्षस, एहन एहन राक्षस से किया रक्षा केलहुँ हमर सबके, से हमरा कहू। तऽ ई तऽ भेल जे महाराज जेना कोनो जीवके छागरके पोसै छै लोक, ओकरा चरबै लए गेल, बाध बन बकरी चरबै लए, बाघ सिंह दौड़तै तऽ लाठी लऽ कऽ मुस्तैद छै चरवाहा, ओकरा जान बचबै के लेल महाराज अपन जान लगा देतै। तऽ बकरी के कहै छै हमरा तऽ बड मानैए हमर जे चरवाहा है, लेकिन ओकरा ई थोड़े पता छै जे जा कि मोटगर डटगर हेबै तऽ कखनो काटि देत, ई तऽ हमर मांस द्वारे हमर रक्षा कऽ रहल है। मांस लुब्धो यथा मत्स्यो लोह शंकुम न पश्यति, ठीक तहिना हमरो से इएह प्रेम करैए जे जाहि दिन एकरा मांस भेट जेतै ओहि दिन हमरो मारि देतै। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँ तऽ जन्म जन्मांतर के जे पाप छै तकरा नाश करे वाला छी। जे व्यक्ति अहाँके चरण शरण ग्रहण करै छथि हुनकर जन्म मृत्यु रूप संसार के समस्त बाधा के दूर कऽ दै छियनि अहाँ। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँ सामान्य नंद बाबा के बेटा नहीं छी। बिखन सारथी तो विश्वगुप्त, जखन ब्रह्मा जी अहाँके आराधना केलथि, पुकार केलथि, तखन अहाँ एहि ब्रजभूमि में अहाँ जन्म लेलहुँ। एकर अर्थ छै जे गोपी सबके सब पता छै। भगवान जखन देखलखिन जे एहि तरह करुण पुकार कऽ रहल छथि गोपी सब, तऽ एहिमे 18 टा श्लोक में से गोपी सब गीत गेलखिन हेँ, और 19म श्लोक में राधा रानी कहि रहल छथिन भगवान के। तऽ राधा रानी के बात तऽ भगवान काटे नहि छथिन। 18टा श्लोक के कहलखिन सब गोपी सब मिल के, और अंत में जे एकटा श्लोक छै महाराज, ओ स्वयं राधा रानी अपने कहि रहल छथिन। यते सुजात चरणामुरुहम स्तनेषु भीता क्षणे प्रियदधीमहि कर्कशेषु तेनाटवी मटसि तद्व्यथतेन किंस्वी कुरुपादिभिर्भ्रमतिधिर् भवदायुषां नः। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँ हमरा सबके दर्शनो नहि देब तैयो हमरा सबके कष्ट नहि हैत। ठीक छै, हम सब प्राण के त्याग कऽ लेब, लेकिन प्राणो नहीं जा रहल है, कियाकि हम सब अहाँके कथा सुनि लेने छी। तब कथा अमृतम तप्त जीवनम। जे जीव अहाँके कथा सुनि लै छथि ओ आसानी से प्राण के त्याग नहि कऽ सकै छथि, कियाकि कथा अमृत छथिन और हम सब अमृत पी लेने छी। लेकिन राधा रानी कहै छथिन, हे श्याम सुंदर, अहाँके चरण एतेक कमल कोमल है, एतेक सुकुमार छी अहाँ, जे अहाँके राइतो के घाम निकलैत रहे, एतेक कोमल छी अहाँ। अहाँ जखन आबै छी हमरा सब लगमे तऽ अहाँके चरण जे हम सब दबबै छी या छाती से लगबै छी तऽ डर होइया जे हमर सबके कठोर छाती कहीं चोट नहि लागि जाय। भगवान के पैर पकड़ लै छथिन ने छाती से लगा के, तो होइ छनि हमर सबके वज्र सनक छाती है, कठोर वक्षस्थल के चोट से कहीं भगवान के पैर में चोट नहीं लग जाए। और आय अहाँ जे बने बन बुआ रहल छियै राति में, अन्हरिया राति में, कते कांट गड़ गेल हैत, एते काल कते पाथर गड़ गेल हैत पैर में। सोचियो हमरा सबके कतेक वेदना भऽ रहल है बात के लऽ के, या हमरा सबके दर्शन नहीं देब तऽ नहीं दिअ, लेकिन अहाँ कतौ भागू नहीं, आराम से गाम पर चलि जाओ, पलंग पर जाकर सुइत रहो, लेकिन ई बन बन नहीं भटकू। कतेक चिंता करै छथिन गोपी सब। और गोपी सब बड़ा प्रेम भाव से भगवान के पुकार करे लगलखिन हैं। इति गोप्यः प्रगायन्त्यः प्रलपन्तश्च चित्रधा। जेना चित्र ठार रहै छै महाराज, हिले डोले नहि छै, तहिना दहोबो नोर बहि रहल छनि गोपी सबके। आ गोपी सब ठार भऽ कऽ बैस कऽ भगवान के प्रतीक्षा कऽ रहल छथि, गीत गाबि रहल छथि। मैं तो तुम संग नेह लगा के हार गई कान्हा, ओ हार गई कान्हा। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, हार गई कान्हा। न रोता। काश किसी से प्यार न होता, काश किसी से प्यार न होता। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, हार गई कान्हा। मैं तो तुम संग नेह लगा के हार गई कान्हा, हार गई कान्हा। सपनों में जो बाग लगाए, सपनों में जो बाग लगाए, नींद खुली तो वीराने थे, नींद खुली तो वीराने थे। ओ हम भी कितने दीवाने थे, हम भी कितने दीवाने थे। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, हार गई कान्हा, हार गई कान्हा। हार गई कान्हा। क्यों झूठे से प्रीत लगाई, क्यों झूठे से प्रीत लगाई, क्यों छलिए को नीत बनाया, क्यों छलिए को नीत बनाया। ओ क्यों आंधी में दीप जलाया, क्यों आंधी में दीप जलाया। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई कान्हा, हार गई कान्हा। मैं तो तुम संग नैन लगा के हार गई कान्हा, हार गई कान्हा। हार गई सजना, हार गई सजना, हार गई सजना, हार गई सजना, हार गई कान्हा। हार गई कान्हा। जो मैं ऐसा जानती कि प्रीत किए दुख हो, नगर ढिंढोरा पीटती कि प्रेम न करियो को। एहि तरह जखन भाव विह्वल भऽ कऽ गोपी सब पुकार केलखिन भगवान के, तऽ तेहि अवसर तिन मध्य कन्हाई। हजारों गोपी और गोपी के बीच में श्याम सुंदर कन्हैया प्रकट भऽ गेलखिन। मृदु मुस्कात प्रकट भे आई। भगवान मंद मंद मुस्कान दैत भगवान विष्णु प्रकट भऽ गेलखिन। पीताम्बर धर सृगवी साक्षाण मणमथ मणमथ तासाम आविर्भूच्छौरिः स्मयमान मुखाम्बुज। गोपी सब दौड़ गेलखिन, हृदय से लगेलखिन, अपन विरह वेदना में संतप्त अधर भगवान के अधर पर रख दिलखिन। भगवान के मुंह में जे पान छै वो पान के घींच के खा लेलखिन। भगवान के पान बड़ पसंद छै, देवता पितर सबके पान बड़ पसंद छै। बसरते बस इतनी छै में 12 मसाला 13 स्वाद नहीं हेबाक चाही। हम जे हल्दी धनिया बुकनी सब दऽ दै छी ऊपर से, बात बुझि गेल हेबै। पान खाय वाला सबके तऽ बुझि जाइ छी हल्दी धनिया की छी। ई नहि, बस लौंग इलायची भगवान के प्रिय छनि। वो जे पान खाइत रहथिन, तम विलोक्यागतम प्रेष्टम प्रत्युत्फुल्ल दृशो बला। ओ सबटा अबला गोपी जेना कमल के पुष्प के जखन बड रौद लागि जाइ छै तऽ कुम्हला जाइ छै, ओ तहिने दशा भऽ गेल छनि गोपी सबके। लेकिन जाकि भगवान एलखिन हेँ तऽ लगै छै जेनाकि महाराज नवीन प्राण के संचार भऽ गेलनि गोपी के हृदय में। एका तदंघ्रि कमलम संतप्ता स्तनयोरधात। भगवान के पकड़ के अपना छाती से लगा लेलखिन और वो जे धक धक करैत रहनि हृदय छाती से, मानू भगवान के स्पर्श से ओ धक धक करैत, मने प्राण कहै छै आब निकलि जाय, वो प्राण कतौ से लौट गेलै हँ एहन लागि रहल छै। काचिद अंजलिणा गृहणात तन्वी तांबूल चर्चितम। तांबूल मने पान, वो तांबूल जे खाइत रहथिन भगवान मुंह से झीक लेलखिन गोपी और वो खा लेलखिन। एकटा गोपी भगवान के श्रृंगार केलखिन, भगवान के बैसे के लेल अपन आंचर पसारि देलखिन। श्याम सुंदर के बैसायल गेलनि ऊपर में, भगवान के चरण दबबै छथिन जे ठाकुर जी बड थाकि गेल हेतै। भगवान के पंखा करै छथिन जे हमरा सबके कारण कतेक कष्ट भेलनि ठाकुर जी के। मने भगवान छोड़ के भागि गेलखिन हेँ, लेकिन भगवान जखन एलखिन तऽ एको बेर गिला शिकवा नहि छनि गोपी सब। बस इतनी कहलखिन, हे श्याम सुंदर, हमरा सबके छोड़ के अहाँ किया गेल रहे? भगवान कहलखिन, अहाँके छोड़ के कतौ नहि गेल रहे, हम अहाँके पाछू पाछू रही अहाँ सबके प्रेम देखे के लेल। अच्छा, अहाँ प्रेमो करै छी हमरा सबसे? कहलखिन, हम अहाँसँ बड प्रेम करै छी और अहूँ हमरासँ बड प्रेम करै छी, हमरा विश्वास भऽ गेल। गोपी कहलखिन, चलू ठीक छै, ई विश्वास भऽ गेल जे हम सब प्रेम करै छी, लेकिन अहाँ कते प्रेम करै छी से कनि कहू हमरा। जगमह होत तीन विधि प्राणी, करत प्रेम प्रेमी निज जानी। एहि संसार में तीन प्रकार के प्रेमी होइ छथि नाथ। हे श्याम सुंदर, ई कहू जे अहाँके ओहिमे कोन नंबर है? भजतो अनुभजन्ते कह एक ए तद विपर्यय। एहि संसार में तीन प्रकार के प्रेमी होइ छथिन, ओहिमे कोन लिस्ट लिस्ट में नंबर कतऽ है से कहू। भगवान कहलखिन, चलू तीन प्रकार के प्रेमी की की होइ छथिन से पहिले हम अहाँके कहै छी। तऽ भगवान कहै छथिन, एकटा प्रेम एहन होइ छै जेना हम अहाँसँ प्रेम केलहुँ तऽ हमरासँ प्रेम केलहुँ। एकटा होइ छै जे हम तऽ अहाँसँ प्रेम करै छी, लेकिन अहाँ ओतेक हमरासँ प्रेम नहि करै छी। और तेसर नंबर होइ छै महाराज जे हम प्रेम करी तैयो आ नफरत करी तैयो अहाँ पर कोनो प्रभाव नहि। गैर पढ़लहुँ तकरो प्रभाव नहि पड़ल और अहाँके हम बड्ड स्वागत कऽ देलहुँ तकरो प्रभाव नहि पड़ल। अपमान कला पर रुष्ट नहि आ सम्मान कला पर गाल नहि फूलल, प्रफुल्लित नहि भेलहुँ, कोनो स्वाद नहि। ई तीन प्रकार के प्रेमी होइ छथिन। तऽ पहिलुक प्रेमी, पहिलुक प्रेमी महाराज कहलखिन, संसारमे लोभ से जे लोग प्रेम करै छै, बच्चा वाला प्रेम छै। चॉकलेट दऽ दियौ तऽ कोरामे आबि जायत, चॉकलेट नहि दियौ तऽ कोरामे नहि आयत। बच्चा वाला प्रेम छी महाराज। स्वार्थ बस प्रेम लोक करै छै जे ओकरा एहिठमा से बेन आयल छल, ओहि बेर छठि भेलै तऽ ठकुआ पठेने छलहुँ, ओकरा पठा दिए कनि, ओहिठामसँ आयल छलै, ओकरा एहिठमा से टिकरी आयल रहै, ओकरा एहिठमा से पूरी आयल रहै, बाबा धाम गेल रहथिन तऽ प्रसाद पठेने रहै, तऽ कनि हमहूँ प्रसाद पठा देबै। आ नहि पठेला तऽ नहि पठेबाक काज छै। हँ, गोर लगाए दैत देरी लोक बुझि जाइ छै, भनक लागि जाइ छै, रुपैआ कतेक एलै हँ, धोती दै वला रुपैआ देलखुन हँ कि ओहिसँ कम वला से देख ले। अगर बेसी रहलै तुरंत धोती निकलल, तुरंत साड़ी निकलल, आ नहि तऽ तखन ओहिना रहि गेल। बात खत्म करू। तऽ कहलखिन ई जे प्रेम छी तऽ स्वार्थ बस छी भाय, जे अहाँके हम देलहुँ तऽ अहूँ हमरा देलहुँ। एहिमे तऽ निस्वार्थ भाव नहि ने छै, ई बच्चा वाला प्रेम छियै। और दोसर प्रेम होइ छै महाराज सात्विक प्रेम। बच्चा प्रेम करे या नहीं करे, चेला भले प्रेम करे या नहीं करे, लेकिन गुरु और माता पिता के हृदय में सदैव प्रेम रहे छै। अहाँके बाहर से लागि रहल है जे हुनकर बोल कठोर छै, तऽ माता पिता और गुरु के तुलना नारियल के फल के समान देलखिन। शास्त्र कहै छथिन नारिकेले रेव समाना, नारियल फल के जेहन स्वभाव होइ छनि तेहने स्वभाव हुनकर होइ छनि। नारियल के फल बाहर से बड कठोर होइ छै, लेकिन भीतर जखन फोड़बै तखन बड कोमल होइ छै और ओकर जल बड़ा शीतल होइ छै महाराज। नारियल के जेना पानि शीतल होइ छथिन, नारियल के भीतर में देखियौ कतेक छाली बड सुंदर होइ छै, कोमल होइ छथिन। तऽ बाहर से कठोर एहि दुआरे बनै छथिन, कठोर नहि बनथिन तऽ धिया पुता मनुख हेतै, तैं कनि ओ करगर होइ छथिन। अगर गुरु कठोर नहि हेथिन तऽ चेला सब गड़बड़, अरे गड़बड़ा जेथिन चेला सब, उदंड भऽ जेतै चेला सब। हमर गुरुजी तऽ हम कतबो किछु करै छी हमरा किछु नहि कहै छथिन, हमर गुरुजी बड्ड नीक लोक, हमर माता पिता तऽ हमरा स्वतंत्र कऽ देने छथि जे बौआ तू चाहे दारू भट्ठी पर जो आ चाहे तू ऑर्केस्ट्रा देखे ले जो, तोरा किछु नहि कहबो। हमर बाबू हमर घरक लोक तऽ अद्भुत छै। लोक कहै छथिन दुनियामे ओ नीक नहि कऽ रहल छथि अहाँ संगे, अहाँके नरक जायके रास्ता खोलि देने छथि अहाँके लेल। एकटा महात्मा भेलखिन वृंदावन में बाबा, हुनकर नाम रहनि स्वामी श्री राम रतन दास जी महाराज, श्री निम्बार्क संप्रदाय, यह संप्रदाय के महात्मा छलखिन अहाँके, जे तिलक अहाँ देख रहल छी। ई गोपी चंदन बीच में श्याम बिंदी रहै छथिन, निम्बार्क संप्रदाय की हरिव्यासी संप्रदाय के लक्षण छी अहाँके। तऽ बाबा के नियम की रहे तऽ हुनकर गौ माता सेहो संगे संगे चलै छलखिन, हरदम परिक्रमे करैत रहै छलखिन 84 कोस के, तो बाहर के चीज नहि लै छलखिन, ग्रहण नहि करे, हुनकर संकल्प रहे बाहरक वस्तु नहि छुबै छलखिन, नहि खाइ छलखिन। हुनकर गाय तक हुनका संगे चलै छलखिन आ गौ माता के दूध। एकटा चेला रखने रहे जे हुनकर रसोई बनबै छलखिन, गरीब दास हुनकर नाम रहे। तऽ जतऽ जाइ छलखिन रुकै छलखिन तऽ तुरंत महाराज चूल्हा पजरै छलै, चौका बर्तन भेल और भोजन भगवान के भोग बनै छलै। लेकिन शर्त रहनि जे हमर भोग के केओ देखे नहि, भगवान के भोग। तऽ जतऽ चूल्हा चतबै छलखिन तऽ चारू दिस पर्दा लगा दै छलखिन, टाट लगा देलहुँ, पर्दा लगा देलहुँ और एकांत में बनबै छलखिन जे हमर अन्न केओ देखे नहि, गरीबदास जी महाराज। लेकिन एक दिन एकटा बंगाली महिला, माता सबके स्वभाव होइ छनि जे कनि देखिए की भऽ रहल छै, हुलकी मारि कऽ टाट के चीर देलखिन, मूड़ी घुसिया देलखिन, टाट के चीर के मूड़ी घुसिया देलखिन। कछुआ नहि जेना मूड़ी निकालै छै तहिना निकालि के देखऽ लगलखिन। अरे मार बाबा के भंडारा, बाबा के छियनि भोग तो केहन बनतै, टिक्कर बनै छलनि हुनकर, टिक्कर बनै छै राजस्थान में, ओ टिक्कर बनै छलनि बाबा के। ओ देखलखिन महाराज भगवान के भोग, भगवान के भोग लगलनि, जा कि एलनि तऽ महात्मा जी बुझि गेलखिन जे आइ हमर भगवानक प्रसाद के केओ देख लेलखिन। महाराज प्रेम से कहियो राधे राधे। आब तऽ हुनका ततेक तामस उठलनि, सबटा टाट फाट सबटा के उजाड़ि के फेंक देलखिन, चूल्हा पर में महाराज पानि ढारि देलखिन, बगले में रहे सटका, सटका लऽ के लगलखिन मारऽ चेला के, गतैन देलखिन मारैत मारैत ओछैन कऽ देलखिन मारि मारि। और ओहि दिन संजोग से ओहि समय अंग्रेज के समय की बात छी, सत्य घटना कहि रहल छी, कलकत्ता के बैरिस्टर रहथिन ओहि समय के बड़ पैघ वकील अंग्रेज के टाइम के, ओ स्वप्न में देखलखिन बाबा राम रतन दास जी महाराज एलखिन सुतल में, हे उठ उठ जाग, भजन कर भजन कर, ये जिंदगी सुतै लए नहीं भेटल छौ, भजन कर। तो तुरंत महाराज घर के त्याग कऽ के ताकऽ लगलखिन जे जे महात्मा हमरा दर्शन दिलथि सपना में, महात्मा कतऽ? तो महात्मा भेट गेलखिन। आ ताहिमे आइ हुनकर इच्छा छनि मंत्र ली। और दीक्षा में बड़ा परीक्षा, पहले परीक्षा तखन शिक्षा तखन दीक्षा, ई तीन टा होइ छै। चेलो के कनि हृदय के गाँव में पड़े छै, कतेक वेट छै ओकरा, डायरेक्ट नहीं। जहाँ भाई चेला बना बना के खूब संख्या कान फूकू जे खूब चेला सब हरही शिष्य धन शोक न हरही असो गुरु घोर नरक में पड़े। चेला के द्रुपये पर ध्यान रहो, गुरुजी के दृष्टि कत तो चेला खूब से खूब बेसी पाई चढ़ावे पैर पर में, तो एहन चेलो नरक में आ गुरुजी तो नरक में जेबे करता, क्यों न बचा सके हो तो नरक में ठेलम ठेला। हरही शिष्य धन शोक न हरही सो गुरु घोर नरक मह। एलखिन मंत्र ले लगलखिन मारा हुनका सामने ही में, कहलखिन राम राम राम। कहू तो ई महात्मा के लक्षण छियै, ई जीवन बर्बाद भ गेल। हम कहू तो वकालत छोड़ के एतेक दूर से हम भटकैत भटकैत एलहुँ जे सपना में देखलियनि महात्मा के मंत्र ले, एको रत्ती दया नहीं छै, जानवर जकाँ मारलखिन गरीब दास के, पूरा देह उदारि देलखिन। ओ महाराज चारू दिस से सब डरे थर थर जाके बैस गेलखिन, धुनी रहन बैस गेलखिन भजन करे लए। अब वो गरीब दास फेर से उठि के सबटा चोका बर्तन के फेर से मजलथि, फेर से चूल्हा चेतेलथि, फेर से भगवान के प्रसाद बनेलथि और भगवान के जाके भोग लगेलखिन। 4 बाजि गेलै। 4 जखन बजले तखन जाके गुरुजी से निवेदन केलखिन। तो ओहि दिन महाराज आन दिन अपना चेला लेल छोड़ि दै छलखिन, जते चेला खाइ छलखिन तते बड कम खाइ छलखिन रामदास जी, राम रतन दास जी। लेकिन ओहि दिन जे बनल रहे से सबटा चाटि पोछि के बराबर कऽ लेलखिन, किछु नहि छोड़लखिन एकोटा चेलो लेने, भूखले बेचारा गरीब दास। साँझ भेलै, साँझ भगवान के आरती कीर्तन भेलनि, जाके सुति रहलखिन। आ ओ चेला आबि के पैर जांतऽ लगलखिन। जाते काल में हुनका आंखि से नोर बहि गेलै, जाके पैर पर खसलनि कि फेर उठि गेलखिन बमकि के। नाटक करता है, पहले गलती करै छी और फेर कनै छी। हाँ कहलखिन नहीं गुरुजी, हम कहि नहीं रहल छी, हमरा आंखि से नोर एहि दुआरे बहि रहल है जे अहाँके अवस्था कतेक जर्जर है, बूढ़ छी अहाँ, कते वृद्ध अवस्था है, आ तखन आइ अहाँके हम समय पर में जतऽ 10 बजे अहाँ भोग ग्रहण करै छलियै ततऽ हमरा 4 बाजि गेल अहाँके भोग देब, हमरा से अपराध भऽ गेल बड पैघ। ई जाके कहलखिन कि कानऽ लगलखिन गुरुजी, हृदय से लगा लेलखिन, बच्चा आज तू परीक्षा में पास हो गया, यह तेरी अंतिम परीक्षा थी, आज तू परीक्षा में पास हो गया, मांग क्या चाहिए तुझको? कहलखिन सरकार हमरा संसारक कोनो वस्तु नहीं चाहिए, बस अहाँ प्रसन्न रही, हमरा और की चाहिए, अहाँ सनक गुरुजी भेट गेलै। ओहि दिन से लऽ कऽ कहियो एको दिन गरीबदास के डटने नहीं हेथिन। किनको मोबाइल बाजि रहल है? ओहि दिन का बाद से कहियो एको बेर चेला के डटने नहीं हेथिन। समय आबि गेलै महाराज, एक दिन एलनि चेला सब कहले सरकार गरीबदास जी बेहोश पड़ल छथि, बड बुखार लागल छै। अरे अच्छा गरीबदास का जाने का समय हो गया क्या? प्रेम से कहियो राधे राधे, ध्यान दियो, बड़ा गूढ़ बात कह रहे, तहन तऽ तकऽ लगै छी एम्हर सुमर, जेना लोक देखनैये ने ओ जीवन में कहियो। क्या बात, जकरा जनै छै जेबे करते, जकरा एनै छै एबे करते, साड़ी सुंदर छै ने, कुर्ता सुंदर छै ने, ई तऽ देखले छै भाई, की देखबै हमरा से कहू? उठले तैयो देखब, एले तैयो देखब, की कथा सुनब? गरीबदास जी के विषय में एलखिन चेला सब कहले सरकार गरीबदास जी जा रहल है, अंतिम श्वास चल रहल छै। पहुंच गेलखिन गरीबदास, की कष्ट भऽ रहल है? कहलखिन नहीं सरकार कष्ट नहीं भऽ रहल है, हम एकदम ठीक छी। अच्छा किछु चाहबो करी? कहलखिन सरकार अहाँ अपन चरणामृत दऽ दिअ, कियाकि हमरा उठे के होश नहीं है। चरणामृत पैर के धुआ के दिलखिन चरणामृत और किछु जा कि चरणामृत पियलखिन हुनका तऽ हुनका आँखिसँ नोर बहऽ लगलनि। कहलखिन, सरकार, बगलेमे राधा कृष्ण भगवान ठाढ़ छथि, हम देख रहल छियनि, सखी गणके संग एलथि हमरा लै के लेल। गरीब दास कहै छथिन। कहलखिन, वाह, ठीक छै, जाओ। तुरंत प्राण के त्याग कऽ देलखिन। ई छी गुरु कृपा। ठीक तहिना माता पिता के प्रति, माता पिता कठोर नहि हेथिन तऽ बच्चा सुधरि नहि सकैए। बाहरी कठोर होइ छथिन, भीतर से कोमल होइ छथिन। तहिना भगवानो अपना भक्त के लेल कठोर बनि जाइ छथिन, ओकर प्रेम भक्ति और बढ़ि जाओ। गोपी के प्रेम और बढ़ि गेलनि, कम नहि भेलनि। गोपी भागि के गेलखिन नहि वापस गाम पर। भगवान कहै छथिन जे हे गोपी, तऽ ई दूटा प्रेम भेल। तेसर प्रेम छियै आत्मा रामो ह्याप्त कामा अकृतज्ञा गुरुद्रोह। एकटा होइ छै आत्मा राम, जे अपना आत्मा में रमण करै छथि, हुनका संसार से मतलब नहि छथि। अहाँ माला पहिरा देलियनि तैयो बड नीक, आ देह पर में छड़ फेंक देबनि तैयो बड नीक, कोनो मतलब नहि। जेना भोला बाबा के देख लियौ, सुंदर फूलक माला सेहो दै छियै ने, ऊपर से बेस छड़ जे छै भस्म की भस्मो धूलित सर्वांगम बाबा के दै छै ने, बाबा गदगद छै। रंग बिरंग के वेद मंत्र पढ़ि देबे के लिए ना, बाद में बम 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 बाबा गदगद छै, कियाकि बाबा आत्मा राम छै, मान और अपमान से परे छथिन ओ। आ दोसर होइ छै हयाप्त काम, जे महाराज ओकरा नजर में संसार में द्वैत छैहे ने कतो। अपने दिल से जानिए पढ़ाए दिल का हाल। ओ जहिना अपना हृदय के मानै छै तहिना दुनिया के मानै छै। तऽ ओ सोचै छै, महाराज जी तऽ हमरा प्रणाम केबे नहि केलथि, तऽ प्रणाम तऽ भगवान के केलखिन, हमरा कोन संसार से मतलब है। वो अपना आत्मा में रमण करे वाला लोग ह्याप्त काम निष्काम भऽ जाइ छै, ओकरा कोनो दुनिया से मतलब नहि। पागल होइ छै ने, पागल के मतलब छै किछो, जाड़ छै तैयो देखबै ओहिना, गर्मी छै तैयो ओहिना जा रहल है मस्ती में, ओकरा कोनो मतलब नहि छै। आ दूटा और लोग छै जकरा ककरो से मतलब नहि छै। एकटा छै कृतघ्न व्यक्ति, उपकार कऽ देबै तैयो अहाँके जीवन में नहि कहियो नहि बुझत। आ चारिम छै गुरुद्रोही, जकरा धर्म से मतलब नहि छै, जकरा सत्कर्म से मतलब नहि छै, जकरा पुण्य से मतलब नहि छै, कथा से मतलब नहि छै। एहन व्यक्ति के लोग कतबो दुनिया में प्रेम कऽ लो, ओकर मोन हरदम जरले रहै छै, मोन मावरे रहै छै। अहाँके प्रेम से कहियो राधे राधे। अहाँ किछु कऽ लेबै, एकटा एकटा फोटो देखने हेबै अहाँ, नवका जे घर बनायल जाइ छै ओहिमे देखबै सूप पर मे मुंह बनबै छै। अहाँके देखलियै कहियो? नवका घर बनायत ने तऽ सूप पर मे मुंह बना कऽ कारी चून तून लगा कऽ, तऽ ओ मुंह चेंज, एके रंग मुंह देखबै। दिनो मे जाउ तैयो ओहिना रहत, साँझ मे तैयो ओहिना रहत, दुपहर मे जाउ तैयो ओहिना रहत। नहि मुंह नहि टेढ़ होइ छै आ नहि हंसै छै। किछु लोग एहने स्वभाव के लोग सब होइ छै, अहाँ किछु कहि देबै ओकर चेहरा नहि बदलतै। सूर्य भगवान पूरब से पश्चिम भऽ जाए लेकिन ओकरा चेहरा पर कोनो हर्ष विस्मय के भाव नहि रहै छै। महाराज, प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। लेकिन भगवान कहै छथिन, हे गोपी, अहाँ सबके जे प्रेम है ओ अत्यंत पवित्र है, ताहि दुआरे अहाँके हम आइ दास भऽ गेलहुँ। अब अहाँ जेना जेना कहब तेना तेना हम करब काज। एहि तरह भगवान सबके हृदय में स्थान देलखिन है। तऽ गोपी गीत, गोपी के कथा, रास पंचाध्यायी के जे कथा सुनै छथि, हुनकर हृदय के जे काम रोग छनि ओ नष्ट भऽ जाइ छनि और हृदय में भक्ति प्रवेश कऽ जाइ छथिन। आगू भगवान एकटा सुदर्शन नाम के अजगर जे नंद बाबा के पकड़ि लेने रहथिन पैर के, हुनकर उद्धार केलखिन हँ। शंखचूर नामक राक्षस के भगवान यक्ष के सेहो वध केलखिन हँ। अरिष्टासुर, केसी और व्योमासुर नामक राक्षस एकटा बरद बनि कऽ, एकटा घोड़ा बनि कऽ और एकटा पक्षी बनि कऽ भगवान इनको तीनू गोटे के परम धाम देलखिन हँ। कंस महाराज बड़ा चिंतित छथि जे हमर जेटा मित्र जाइ छथि, सेना जाइ छथि, वापस नहि अबै छथि वृंदावन से। नारद बाबा कहलखिन, अहाँके काल कृष्ण छिया, जे आकाशवाणी भगवती केने रहथि ओ काल वसुदेव नंदन अखन नंद बाबा के एहिठमा छथि। तुरंत वसुदेव जी और देवकी के बंदी बना लेलखिन, मारे के प्रयास केलखिन, नारद जी बचा देलखिन हुनका सबके। नारद जी कहलखिन, देखियौ, ओहिसँ कोन अहाँके वसुदेव जी के मारि देबनि ताहिसँ की भेटत? काज ई करू जे कृष्ण मारल जेता। काज एहन लोक करैए जे साँप मरे लेकिन लाठियो नहि टूटे, ताहि दुआरे एहन काज करू, अहाँ यज्ञ के तैयारी करू, भैरव यज्ञ करू। अहाँ लगमे धनुष है राखल परशुराम जी के, प्रतियोगिता कऽ दियौ। और जखने देश देशांतर के एथिन राजा महाराजा सब, और जखने कृष्ण बलराम के पता चलतनि जे कंपटीशन भऽ रहल छै मथुरा में, तो आबि जेता। तो सरकार जे जाइ छै से तऽ अबिते नहि छै, तऽ जे कहै लए के जेतै? मैसेज तो व्हाट्सएप पर नहीं दै छै, चलो भाई आज आज से 1 तारीख से लेकर के 7 तारीख तक इतने बजे से इतने बजे तक हमारे अमुक स्थान पर भागवत जी की कथा होने जा रही है। केओ तऽ जते संदेश लऽ कऽ, तऽ जे जते से एबे नहि करते। कहलखिन अक्रूर जी महाराज के पठाओ। अहाँके जे महामंत्री अक्रूर जी छथि, ओ वसुदेव जी महाराज के हुनके दियाद छथिन, हुनके भैयारी हेथिन, तऽ रिश्ता में चाचा हेथिन, बड़ प्रेम करै छथिन ओ, हुनका पठाओ, बड़ा सज्जन छथिन। तो हुनकर बात के नंद बाबा नहीं कटता, तुरंत विदा भेलखिन। बजेला मंत्री जाके गेलखिन बजबे लए अक्रूर जी के, सब बात कहलखिन, रथ देलखिन, पत्र देलखिन लिख के। ओ पत्र लऽ के रथ लऽ के विदा भेलथि अक्रूर जी महाराज, हृदय में भगवान के भाव के बसेने जे हमर कोन एहन भाग्य जे हम श्याम सुंदर कन्हैया के दर्शन करब। किम मया चरितम भद्रम किम तप्तम परमम तव किम वात्या परहते दत्तम यद द्रक्ष्यामद्य केशवम। हम कोन एहन तप केने रही, कोन एहन व्रत केने रही जय श्याम सुंदर कन्हैया के दर्शन हमरा प्राप्त है। एहि भाव से महाराज जा रहल छै। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम है रमण बिहारी के। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम है रमण बिहारी। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम हैं रमण बिहारी के। ठाकुर हमरे रमण सब गोटे प्रेम भाव से मीठ मीठ ताली बजा के सब गोटे कीर्तन को आश्रय ले। हम हैं रमण बिहारी के प्रभु, हम हैं रमण बिहारी के। हम हैं रमण बिहारी के प्रभु, हम हैं रमण बिहारी के। ठाकुर हमरे कुंज बिहारी, हम हैं कुंज बिहारी के। ठाकुर हमरे कुंज बिहारी, हम हैं कुंज बिहारी। चाहे भला कहे चाहे बुरा कहे, हम हो चुके रमण बिहारी के। चाहे भला कहे चाहे बुरा कहे, हम हो गए रमण बिहारी। हम हो चुके रमण बिहारी के, हो चुके रमण बिहारी। ठाकुर हमरे रमन बिहारी, हम हैं रमन बिहारी के। ठाकुर हमरे रमन बिहारी, हम हैं रमन बिहारी। साधु सेवा धर्म हमारा, साधु सेवा धर्म हमारा, कामन दुनियादारी से, कामन दुनियादारी से। गुरुपद सेवा धर्म हमारा, कामन दुनियादारी से, कामन दुनियादारी से। ठाकुर हमरे गोपी मुरारी, हम हैं गोपी मुरारी के। ठाकुर हमरे गोपी मुरारी, हम हैं गोपी मुरारी। कोई भला कहे चाहे बुरा कहे, हम हो चुके कुंज बिहारी के। कोई भला करे चाहे बुरा करे, हम हो चुके रमन बिहारी। ठाकुर हमरे रमन बिहारी, हम हैं रमन बिहारी के। ठाकुर हमरे रमन बिहारी, हम हैं जय हो, जय हो। बिहारी। ठाकुर रमण रमन बिहारी, हम हैं रमन बिहारी। ठाकुर हमरे रमन बिहारी, हम हैं रमन बिहारी। अरे हम हैं रमन बिहारी के। हम हैं रमन बिहारी के। हम हैं रमन बिहारी के, हम हैं रमन बिहारी। ममाद्या मंगलम नष्टम फलवांश्चैव मे भवः। अक्रूर चाचा सोचे छथि मने मन जे हमर कोन एहन पुण्य यऽ जे आइ हम एहि नयन से श्याम सुंदर के दर्शन करब, जय चरण कमल के रज के प्राप्त करबाक लेल समस्त ब्रह्मादिक देवतागण दीन राति दीप लऽ के भगवान के ताकत रहै छथि, ढूंढैत रहै छथि, खोजैत रहै छथि, लेकिन भगवान के प्राप्त नहीं कयल होइ छनि। आइ ओहि चरण कमल के दर्शन हैत हमरा, जे चरण कमल के धो के ब्रह्मा जी राखि लेलथि तऽ साक्षात गंगा जी के स्वरूप के धारण कऽ लेलखिन ओ। जिन चरणनि से निकसी सुरसरी, जे चरण कमल के चरण पादुका भरत भैया इनके भारत वर्ष के राजगद्दी के चले लथि, जे चरण के धो लेलथि केवट और सौ परिवार भगवान के धाम के प्राप्ति केला। आइ ओहि चरण कमल के दर्शन है हमरा। तदा वयम जन्म भृतो महीयसा नैवा धृतो यो धिगमनो धिगमोस्य जन्म तत्। आइ हमर भाग्य देखियो, शायद हमरा सनक भाग्य ककरा हेतै दुनिया। हमर जीवन सफल। लोक कहै छै कंस गड़बड़ छै। राधे, लोक कहै छै कंस महाराज बड़ा गड़बड़ छै, लेकिन हमरा लेल तऽ कंस नीक भऽ गेला, कियाकि कंस हमरा पठा रहल छथि। भगवान के दर्शन भऽ गेलनि। गौशाला के बाहर में ठाकुर जी विराजमान रहथिन। ददर्श कृष्णम रामम च ब्रजे गोदोहणम गतो। जाकि देखलखिन ठाकुर जी के दुनू गोटे के, तऽ रथ पर से कूद गेलखिन सीधे डायरेक्ट भगवान के चरण में। पाही पाही कही पाही गोसाई, पाही पाही कही पाही गोसाई। भूतल पड़े उलकुट की नाई, भूतल पड़े उलकुट की नाई। करुणा में यदुनाथ गोसाई, करुणा में रघुनाथ गोसाई। बेटी पाई है पीर पड़ाई, देवी पाए हैं पीर पराई। धन्य धन्य अक्रूर उदारा, धन्य धन्य अक्रूर उदारा। जिन प्रभु पद रज प्रेम अपारा, जिन प्रभु पद रज प्रेम प्रेम अपारा। भगवान के चरण कमल पर दंडवत प्रणाम केलखिन। पपात चरणों पांते दंडवत राम कृष्ण यो। दंडवत प्रणाम केलखिन भगवान के। भगवान दौड़ के आबि के आलिंगन केलखिन। भगवान हृदय से लगा के कहै छथिन, चचा जी अहाँके ई शोभा नहीं दैय, हम तऽ अहाँके भाती छी, हम तऽ बेटा छी, और बेटा के पैर पर लोग कूदै छै। अहाँके नीक लागि रहल है, उचित लागि रहल है, अहाँ तऽ परम विद्वान छी। भगवान के यह प्रेम तऽ जगत में भगवान के प्रसिद्ध कऽ देलकै। भगवान अखिल जगत के स्वामी छथि, लेकिन विनम्रता देखियौन तऽ तृणादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुना। अमानिनाम मान देयम कीर्तनीय सदा हरि। भगवान के भक्त के स्वभाव केहन हेबाक चाही? तऽ त्रिनादपि सुनीचेन, अपना आप के एकटा खड़ो से छोट बुझबाक चाही। ए दुनिया में हमर अस्तित्व कतेक है? तऽ कहलखिन घासो से छोट, तिनका से छोट बुझबाक चाही अपना के। असहनशीलता में केहन हेबाक चाही? तऽ तरोरपि सहिष्णुना, गाछ वृक्ष कते सहन करै छै तहिना सहन करबाक चाही। गाछ वृक्ष जकाँ जीवन में सहनशीलता हेबाक चाही मनुष्य के। अमानी नाम मान देय, जकरा कियो नहि मानै छै, जकरा कियो इज्जत नहि करै छै, तकरो जे इज्जत करै छथिन ओ भक्त छिया। कीर्तनीय सदा हरि। एहि तरहे जखन रहता ओ तखने कीर्तन के प्रभाव, भजन के प्रभाव और कथा के प्रभाव हृदय में प्रवेश करते हैं। नहीं तो आते जाओ और जाते जाओ। आया राम गया राम, गया नाम का लड़का गया, गया सो गया का गया ही रह गया। गया नाम का लड़का गया, गया सो गया का गया ही रह गया। बच्चा हमरा सबके ट्रांसलेशन पढ़ाबै छलखिन गुरुजी सब इंग्लिश में। हाँ, वएह बात छै। आबैत रहू जाइत रहू, आबैत रहू जाइत रहू, लेकिन हृदय के भीतर में जेबे नहि करत किछु। तैं एहि तरह के हेबाक चाही व्यवहार। बहुत स्वागत केलखिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एक बार प्रेम से सब कहियो राधे राधे। राधे राधे। तो भगवान स्वागत केलखिन, नंद बाबा स्वागत केलखिन अक्रूर जी महाराज के, चरण के धोइ लेल जल देलखिन। भगवान थकावट भऽ गेल छनि अक्रूर जी के तऽ जैत देलखिन। दुनू गोटे सुंदर भोजन भेटलनि, पान सुपारी देलखिन लौंग इलायची सहित, मुख भाषम अलंकृतम। और एक बाद महाराज सुंदर एकटा गाय देलखिन, गैया गौदान केलखिन। प्राचीन काल के परंपरा रहे अपना सब ओहिठमा, अतिथि अभ्यागत आबै छलखिन तऽ हुनका गौदान, सुपात्र व्यक्ति के लोक गौदान करै छै। अपात्रे साच गौर दत्ता दातारम नरकम नयेत। जे कुपात्र व्यक्ति छथि, पथभ्रष्ट छथि, पतित छथि, धर्म रहित छथि, संस्कार रहित छथि, एहन व्यक्ति के दान केलासँ दाता के नरक में जाय पड़ै छै। तऽ कहलखिन गोदान किनका करी? तऽ सुपात्र व्यक्ति के। पतनात्रायत इति पात्र, जे पतन होय से बचाबैत, दाता के नरक जाय से बचाबैत, हुनकर नाम छनि पात्र। ओहिमे सु लगा दियौ, सुंदर पात्र, सुपात्र, माने नीक लोक, सज्जन व्यक्ति के, ज्ञानी व्यक्ति के, धर्मात्मा व्यक्ति के, धर्मशील प्राणी के दान कयल जाइ छै। महाराज अहाँ जकरा देबै ओकर पुण्य अहाँ लगमे आयत, ओकरा लगमे पापे छै तऽ वएह ने देत अहाँके। सुपात्र व्यक्ति के दान केलखिन महाराज और सबटा बात कहलखिन नंद बाबा के। नंद बाबा तैयार भऽ गेलखिन, अरे हमर महाराज यज्ञ कऽ रहल छथि तऽ हमसब जाकऽ तन मन धन से हुनकर जे छै से महाराज सहयोग करबनि। रातिमे कोतवाल के बजा कऽ घोषणा करा देलखिन साँझमे जे काल्हि हम मथुरापुरी के यात्रा करब, कंस महाराज यज्ञ कऽ रहल छथि। ई जाकि घोषणा भेलै तऽ कृष्ण और बलराम भैया दुनू गोटे कानऽ लगलखिन जोर जोर से, हमहूँ जायब बाबा, हमहूँ जायब, आइ तक शहर नहि देखने छी केहन होइ छै, मथुरापुरी बड़ा अलौकिक छै, हमहूँ जायब मेला देखै लए, हमहूँ जायब, हमहूँ जायब। कानऽ लगलखिन। भगवान के अवस्था कतेक छनि? 11 साल के। 11 साल के तऽ बच्चा बच्चे होइ छै महाराज। खूब जोर जोर से कानऽ लगलै। अक्रूर जी कहलखिन नंद बाबा जाय दियौ ने, चाची के सेहो बड़ मोन लागल छनि जे कनि भातिज के देखबनि, बड़ दिन भऽ गेल, तऽ बस जाय दियौ, 1-2 दिन रहथिन फेर आबि जेथिन। मेला अद्भुत लागल छै। अब पाहुन लगमे धिया पुता जे बाजि दो तो डिमांड तऽ पूरा करऽ पड़ै छै गार्जियन के। आ धिया पुता सब भजिए नहि रहैया गाम पर मे कहिया पाहुन एतै, जे रहल से वएह दिन आबि कऽ अपन पटकि देलक एकदम से, देह हाथ ऐंच देलक, पटकऽ लागल, आँखि उल्टा देलक, कानऽ लागल। घर मे पाहुन आयल, अब पाहुन लगमे की कहथिन घरक लोक? नहियो यदि इच्छा छनि तऽ पूरा करऽ पड़ै छै, तखन जाकऽ वएह छै। भगवानो तहिना केलथि। बाला नाम रोदनम बलम, बच्चा के सबसे पैघ बल छी कननाइ। झूठो के अपन आँखि तक लाल कऽ लेलक, मजैत मजैत रगड़ैत रगड़ैत भऽ गेलै डिमांड पूरा। भगवानो खूब कनलथि। नंद बाबा स्वीकृति दऽ देलखिन, घोषणा करवा देलखिन महाराज संपूर्ण गोकुल में राम कृष्णो पुरीम ने तुम अक्रूरम ब्रजमागतम। राम और कृष्ण के लय के लेल अक्रूर जी एलखिन हैं और काल्हि भोर में राम कृष्ण दुनू गोटे मथुरा के यात्रा करते ई जा की घोषणा भेले महाराज तो ग्वाल बाल तो दौड़ लगलखिन, दौड़ के आबि गेलखिन, हे श्याम सुंदर कन्हैया अहाँ जतऽ जाके रहबै ततै हम सब रहबै, कियाकि अहाँके अलावा हम ककरो नहि चिन्है छी। मोरे सब एक तुम स्वामी दीन बंधु और अंतर जा। हे नाथ अहाँके अलावा हम किनको नहि चिन्है छियै, अहाँ जतऽ जाके रहबै, जहां ले चलोगे वहीं मैं चलूंगा, जहां नाथ रख दोगे वहीं मैं रहूंगा। हे श्याम सुंदर अहाँके अलावा हम जगत में किनको नहि चिन्है छियै। भगवान स्वीकृति दऽ देलखिन चलबा के तऽ ठीक छै चलू। लेकिन जखन ई बात पता चललनि गोपी सबके, एतेक विरह वेदना भेलनि हँ जे हमर श्याम सुंदर कन्हैया चलि जेतै, अखने रास में कहने रहे जे अहाँ सनक प्रेम केओ हमरा सबसँ नहि कऽ सकैए, और हे गोपी पूरा दुनिया के हम सब त्याग कऽ सकै छी लेकिन अहाँके नहि छोड़ि सकै छी। न पारे हम निर्वध्य संयुजाम सुसाधु कृत्यम विवधायुषा पिबह, हम अहाँके नहि छोड़ि सकै छी, अहाँके त्याग कऽ के नहि जा सकै छी। और आइ ओ श्याम सुंदर कन्हैया जा रहल छथि, ई हमरा विश्वास नहि भऽ रहल है तो चलि जेता, ई संभव नहि छै। ई सोचि सोचि के एते व्याकुल विरह वेदना से भऽ गेलखिन हैं जे गोपी सबके आंचर कतऽ खसि पड़लनि, चुनरी नहि पता चललनि, अंगूठी कतऽ खसि पड़लनि नहि पता चललनि, हाथक कंगन कतऽ छूटि के खसि पड़लनि, टूटि के नहि पता चललनि। समस्त गोपी सब व्याकुल भऽ के घर के त्याग कऽ के बिहाय गेहान स्वजनान सुतान पतिम, अपन अपन घर के त्याग कऽ के सब नंद बाबा के आंगन के चारू दिस से घेर लेलखिन और सब कानि रहल छथि, व्याकुल छथि। आँखिक नोर बहैत बहैत एतेक नोर बहलनि जे आसपास के जमीन भीज गेलै। सब कानि रहल छथि और कानि कानि के विधाता ब्रह्मा जी को उपराग देबऽ लगलखिन। अहो विधाता तब न क्वचित दया, संयोज मैत्र्या प्रणेण देहिणः, तांश्चाकृतार्थान वियुणंश पार्थकम, विक्रीडितम तेर्भक्चेष्टितम यथा। हे श्याम सुंदर कन्हैया, हे ब्रह्मा जी, ब्रह्मा जी से कहै छथिन गोपी सब, हे विधाता ब्रह्मा जी, अहाँके हृदय में कनियो प्रेम नहीं है, कनियो करुणा नहीं है, दया नहीं है। हमरा सबके पता चलि गेल अहाँके हृदय में दया नहीं है। अगर अहाँके दया रहिते तो हमरा सबके श्याम सुंदर के दूर लऽ के नहीं जीतो, अहाँ श्याम सुंदर के वियोग नहीं हेतै हमरा सबके। हे विधाता ब्रह्मा जी, अहीं दुनिया के निर्माण करै छियै, सबके हृदय में प्रीति प्रकट करै छियै और एक दिन सबके अलग कऽ दै छियै। संयोज मैत्र्या प्रणयेण देहिण, यहाँ के करनी बढ़िया नहीं है। आइ हमरा सबके पता चलि गेल जे शायद जीवन में अहाँ ककरो से प्रेम नहीं केने हेबै। तासा मुकुंदो मधुमंजु भासिते, तासा मुकुंदो मधुमंजु भासिते, हमर सबके जे मुकुंद छै तो काल्हि चलि जेतै। मुकुंद वक्त्रम सुकपोल मुन्नसम, ओ भगवान श्याम सुंदर के मुखमंडल, ओ कमल के समान, ओ नयन एतेक सुंदर जे देख देख के हम सब हृदय के भाव के राखै छलहुँ, अपन प्राण के बचा के राखै छलहुँ, काल्हि से की करबै हम सब? ओ श्याम सुंदर कन्हैया चलि जेतै तऽ हम सब केना रहबै? बिहाय गेहान सुजनान सुतान पति, जिनका लेल घर के त्याग केलहुँ, अपन पति के त्याग केलहुँ, अपन पिता के त्याग केलहुँ, अपन पुत्र के त्याग केलहुँ, तब श्याम सुंदर के बिना हम सब केना रहबै? भरि राति कनैत कनैत बीतल जा रहल छनि समय। ध्रुव तारा उगि गेलखिन आकाश में। आकाश के ध्रुव तारा जखन उगै छथिन तऽ तहन कनिये काल के बाद जाके ब्रह्म मुहूर्त चालू होइ छै। मानि लिअ 1 बजे में ध्रुव तारा अहाँके दर्शन भऽ रहल है 12 बजे में या 10 बजे में, लेकिन ब्रह्म मुहूर्त जाइत जाइत ध्रुव तारा डूबि जाइ छथिन। ब्रह्म मुहूर्त के ब्रह्म बेला आबै छै। गोपी सब कहि रहल छै, अद्य ध्रुवम तत्र दृशो भविष्यते दाशारभोषान्दक वृष्णि सात्वता। सब गोपी सब ध्रुव जी से कहै छथिन, हे ध्रुव तारा, अहाँ डूबू नहि, अहाँ उगले रहू। अहाँ डूबि जेबै तऽ हमर सबके ध्रुव जी चलि जेता मथुरा। हे सखी, आइ काल्हि देखै छियनि श्याम सुन्दर कन्हैया के मोन उचाट भेल रहै छै। जेना पहिले प्रेम रहै छलनि, आँखिसँ प्रेमके झलक देखै छलियनि, तेना आइ काल्हि प्रेम नहि देखै छी। हो नहि हो लगे आब हुनको मोन होइत हेतनि जे की गाम घरके सामान्य ग्वालिन सबके प्रेमके चक्करमे छी। आब तऽ मथुरा जायब, शहर जायब, शहरमे एक से एक सुन्दरी गोपी गोपांगना ओ सब भेटत। ई सब तऽ गोबर पाथे वाली गोपी छियै, दूध दही बेचे वाली। शायद हम सब जे हुनका बड़ कष्ट दै छियनि ताहि दुआरे शायद हमरा सबके छोड़ि के जा रहल छै। एवं ब्रुवाणा विरहातुराभृशम ब्रजस्त्रिय कृष्ण विषक्त मानसा विसृज्य लज्जां रुरुदुस्म सुस्वरम गोविंद दामोदर माधवेति। हे गोविंद, हमरा सबके छोड़ के नहीं जाओ। हे दामोदर, हमरा सबके छोड़ के नहीं जाओ। यह दिन के लेल हमरा सब प्रेम केने रही की? हमरा तो कहने रही जे अहाँके हम छोड़ के नहीं जाओ। प्यार के मोड़ पर मिल गए हो अगर, उम्र भर साथ देने का वादा करो। आ गए हो तो जाने की जिद ना करो, जा रहे हो तो आने का वादा करो। इम्हर जखन यशोदा रानी के पता चलनि हमर श्याम सुंदर कन्हैया चलि जेतै, तऽ भगवान के डार में जखन उखेर बढ़लखिन ताहि दिन शपथ खा लेने रहथिन जे कन्हैया कनुआ के किछु नहि कहबै हम। हमर कन्हैया जा रहल है, हम की कहबै? और हम लला के बिना केना जीवा? भोर होइत देरी हमरा लला कहे, माँ हमरा दूध रोटी दिया, बड भूख लागल। काल्हि से हमर कन्हैया के की दूध रोटी देते? काल्हि से माखन खाय ले की देते? फेर होइ छनि जे कहीं आँखिक नोर देख लेतै तऽ हमर कन्हैया तऽ कहतै जे हिनका हमर सुखक परवाह नहि छै। भीतरे भीतरे कनि रहल छथि, लल्ला के हृदय से लगेने छथि, बही पर सुतेने छथि, लेकिन आँखिक नोर लल्ला के देह पर नहीं पड़ जाओ ताहि दुआरे हाथ में कपड़ा लेने छथि। एहि संसार में जे माँ प्रेम करै छथिन, दुनिया में क्यों नहीं प्रेम कऽ सके? सर्वस्व बलिदान कऽ दै छथिन अपना संतान के लेल। और जखन राधा रानी के पता चलनि तो सुनी बात जब राधा रानी, अमित विरह विषाद कुला। राधा रानी कहलखिन, ई तो भइए नहि सके है, श्याम सुंदर कन्हैया हमरा छोड़ के चलि जेतै। दौड़ल दौड़ल बरसाना साहेब के नंद बाबा के आंगन में खसि पड़लखिन। पायल के झनकार भेलै। यशोदा मैया दौड़ के ली तऽ देखलखिन अंगना में पुतोहु छथिन खसल। लल्ला के जाय के जते कष्ट नहीं रहन ताहिसँ बेसी कष्ट भऽ रहल छनि यशोदा मैया के, जे हम राधा रानी के की कहबै जे अहाँके स्वामी के बड कष्ट देलियनि तैं जा रहल छथि हमरा सबके छोड़ि के। दुनू बैस के कानि रहल छथि। भोर भऽ गेलै। भगवान निवृत्त भऽ के नित्य कर्म से नव वस्त्र धारण कऽ के मथुरापुरी के आनंद में उल्लसित भेल रथ पर आबि कऽ बैस गेला। चारू दिस गोपी सब छथिन, सखी सब कहै छथिन, देखियो हे सखी, कनियो एको रत्ती लाज नहि भऽ रहल छै और कनियो एको रत्ती कष्ट नहि भऽ रहल छनि श्याम सुंदर के जे हमरा लेल तऽ हजारो लोग कहि रहल है। लेकिन भगवान तऽ जगत अपना भगत के हृदय में भक्ति एतेक बढ़बा चाहे छथिन जे संसार में फेर दोसर व्यक्ति के स्थान नहीं हो घर में, ओहि हृदय में। ते भगवान रथ पर जाके बैस गोपी सब चारू दिस रथ के घेरने भगवान से कहै छथिन, श्याम मथुरा न जा, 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 न जा न जा, तेरी गोपी ये रो रो पुकारे, हम जिएंगे किसके सहारे, हम जिएंगे किसके सहारे, हम जिएंगे किसके सहारे, श्याम मथुरा न जा, तेरी गोपी ये रो रो पुकारे, श्याम मथुरा न जा, तेरी गोपी ये रो रो पुकारे, हम जिएंगे किसके सहारे, हम जिएंगे किसके सहारे, जिएंगे किसके सहारे, जिएंगे किसके सहारे। तेरे बिना जिंदा रहना नहीं, आंसू जहर का ये पीना नहीं, तेरे बिना जिंदा रहना नहीं, आंसू जिगर का पीना नहीं, तेरे बिना जिंदा रहना नहीं, आंसू जहर का ये पीना नहीं, तेरे बिना जिंदा रहना नहीं, आंसू जिगर का ये पीना नहीं, आंसू जहर का ये पीना नहीं, आंसू जहर का ये पीना पीना नहीं, श्याम मथुरा न जा, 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 तेरी गोपी ये रो रो पुकारे, श्याम मथुरा मथुरा न जा, तेरी गोपी ये रो रो पुकारे, हम जिएंगे किसके सहारे, जिएंगे किसके सहारे, हम जिएंगे किसके सहारे, जिएंगे किसके सहारे, तेरे बिना कोई जचता नहीं, इस दिल के घर में अब बसता नहीं, तेरे बिना कोई जचता बसता बसता नहीं। हे श्याम सुंदर कन्हैया, हम सब कैल से कना रहबे अहाँ के बिना। हमर सबके अहाँ प्राण छी, प्राण धन छी, प्राणेश्वर छी, प्राण बल्लभ छी, प्रियतम छी। अहाँ के अलावा एहि जगत में हमर सबके कियो नहि। एकटा अहीं आसरा पर हम सब जी रहल छी। तेरे बिना कोई जचता नहीं, इस दिल के घर में बसता नहीं। तेरे बिना कोई जचता नहीं, इस दिल के घर में कोई बसता नहीं। श्याम मथुरा न जा, श्याम श्याम मथुरा न जा, तेरी मैया ये रो रो पुकारे। श्याम मथुरा मथुरा न जा, तेरी मैया ये रो रो पुकारे। हम जिएंगे किसके सहारे, हम जिएंगे किसके सहारे, हम जिएंगे किसके सहारे, हम जिएंगे किसके सहारे। प्यार के मोड़ पर मिल गए हो अगर, उम्र भर साथ देने का वादा करो। प्यार के उम्र भर मिल गए हो अगर, उम्र भर साथ देने का वादा करो। उम्र भर साथ देने का वादा करो, उम्र भर साथ देने का वादा करो। श्याम मथुरा न जा, जय हो। श्याम मेरे श्याम, श्याम मथुरा न जा, तेरी राधा ये रो रो पुकारे। श्याम मथुरा न जा, तेरी राधा ये रो रो पुकारे। हम जिएंगे किसके सहारे, हम जिएंगे किसके सहारे, जिएंगे किसके सहारे। हम रहेंगे किसके सहारे, हम रहेंगे किसके सहारे, हम रहेंगे किसके सहारे, हम रहेंगे किसके सहारे। श्याम मथुरा न जा। अहो विधातस्तव न क्वचित् दया, संयोज मैत्र्या प्रणयेन देहिनः, तांश्चाकृतार्थान् व्युनर्थ पार्थकम्। विक्रीडितम् तेर्भक्चेष्टितं यथा, एवं ब्रुवाणा बिरहातुराभृशम। जेना गायके बच्चाके मौत भऽ जाओ, एकलामे जे गायके करुण क्रंदन होइ छै, नवदुल्हिन के पति बिछड़ जाओ, माँ के केओ बच्चा के छीन लो, जेना जल से माछ के अलग कऽ देल जाओ, सांप के मस्तक से मणि छीन लेल जाओ, ई दुनिया में कष्ट के केओ नहि बुझि सकैया। जे कष्ट गोपी के कष्ट छनि ओ केओ नहि बुझि सकैया। और सबसे पैघ कष्टक बात तऽ राधा रानी के, और तो सबके केओ ने केओ सहारा दऽ देतै, लेकिन राधा रानी के के सहारा देतै? कियाकि राधा रानी के प्रतिज्ञा छनि, भगवान से एक क्षण के लेल यदि अलग भऽ जायब तऽ हम प्राण के त्याग कऽ लेब। भगवान आबि के राधा रानी के मनाबै छथिन, बुझाबै छथिन, हे राधे, वहां से अलग नहीं छी, अहीं तऽ हमरा कहने रही ने, ए धरती पर अत्याचार भऽ रहल छै, अहाँ भक्त के सुख दियौन, दुष्ट के दमन करू, और अहीं आइ व्याकुल भऽ रहल छी। यदि अहाँ हमर साथ नहि देब, संग नहि देब, तऽ हम एहि जगत के काज केना कऽ सकै छी? राधा रानी बेहोश भऽ गेल छै। भगवान वचन दै छथिन, हे राधे, अहाँ जखन स्मरण करब तखन अहाँके हम लगे में रहब। गोपी सब लग में जाके भगवान भगवान कहै छथिन, हे गोपी, हम अहाँ से अलग नहीं छी, बस एक दिन के लेल जा रहल छी, आइ जा रहल छी, काल्हि रहब और परसू वापस, हमरा बस 2 दिन का समय। गोपी कहै छथिन, अहाँ बिना तऽ हम एक क्षण नहि जी सकै छी, अहाँ 2 दिन के बात करै छी, अहाँके बिना, अहाँ भोर जाइ छी गैया चराबै लए तऽ हमसब साँझ अहाँके दर्शन के लालसा में प्राण के राखै छी, और अहाँ कहै छी हम 2 दिन के लेल जा रहल छी, राति केना होइ छै से पता है अहाँके? आइ तक हमसब कहियो राति के सुतल नहि है, भोर कखन एतै तऽ से आब कन्हैया गाय चरबै लए, और अहाँ एते निष्ठुर भऽ कहि देलियै 2 दिन लए जा रहल छी, केना कऽ हमसब रहबै? हमरा पता है अहाँ वापस नहि। भगवान सबके सांत्वना दै छथिन। रथ पर बैस गेलथि भगवान। गोपी सब कहै छथिन, यह दिन के लेल प्रेम केने रही हमरा से। केहन दुर्भाग्य छै ब्रजवासी बूढ़ पुरान के, केओ रोके नहीं छै लल्ला के, श्याम सुंदर कन्हैया प्राण धन में लऽ के जा रहल है। अक्रूर, ये अक्रूर नहीं छी, दुष्ट है, एकरा मारू, बंदी बना लिया। भगवान कहलखिन रथ के आगू बढ़ो, एहि प्रेमक बाढ़ि में अगर डूब गेलहुं तो वापस नहीं गेल हैत। भगवान सबके निराश हताश छोड़ि के चलि गेलखिन। गोपी सब निराश भऽ के घर आबि गेलै। याद करै छथि भगवान के लीला, भगवान की की लीला केलखिन, ओ सब लीला के स्मरण करैत गोपी सब कहुना के प्राण के राखै छथि, कियाकि डर छनि जे कहीं प्राण यदि छूटि गेल तऽ हमर कन्हैया के काज नहि कयल हेतै और फिर वापस आबऽ पड़तै, और हमरा द्वारे यदि इनका कष्ट हेतै तऽ ई नीक बात नहि। सब गोपी सब आबि गेलथि घरमे, दिन राति हुनका याद करै छै। भगवान मथुरापुरी प्रवेश कर, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, जय जय राधा जय जय राधा जय जय राधा रमन हरि बोल रे राधा, जय जय राधा रमन हरि बोल रे राधा रमन हरे राधा रमन हरि बोल रे, राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल रे। हरि बोल हरि बोल हरि बोल रे। हरि बोल हरि बोल हरि बोल रे। हरि बोल हरि बोल हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन जय राधा रमन हरि बोल रे। जय राधा रमन हरि बोल। जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल। भगवान के लऽ कऽ अक्रूर जी महाराज ब्रह्म कुंड पर पहुंचला, जकरा ज्ञान कुंड सेहो कहल जाइ छै। अक्रूर जी महाराज के मन में बड़ा आत्मग्लानि भेलनि जे एहि भयंकर अपराधक जड़ि तऽ हमही छी, पापक जड़ि, जे एतेक समस्त एहन प्रेमी गोपी सबके प्रेम के हम लूटि के लऽ के जा रहल छी। ओहि पापक प्रायश्चित करे के लेल जमुना जी के जल में प्रवेश केलथि। निमज्जितस्मिन् सलिले जपन ब्रह्म सनातनम। ओहि पवित्र जमुना जी के जल में प्रवेश कऽ के अक्रूर जी महाराज भगवान के नाम जप करै छथि। ओहि जमुना जी के जल के भीतर में भगवान के शाश्वत रूप के दर्शन भेलनि। बाहर एला, रथ पर बैस के मथुरापुरी पहुंचे छथि। ताम संप्रविष्टो वसुदेव नंदनो व्रते वयस्येर नरदेव वर्तमना। समस्त ग्वालिन सब, गोपी सब, ब्रजवासी मथुरावासी सब दौड़ऽ लगलखिन श्याम सुंदर के देखे के लेल। राम कृष्ण आए पुर माही। राम कृष्ण आए पुर माही। राम कृष्ण आए पुर माही। सुनिपुर जन पुनि पुनि पुलकाही। सुनिपुर जन पुनि पुन दामिनी दुति पीताम्बर धारी। कामिनी दुति पीताम्बर धारी। सखी सो प्रीतम राधा प्यारी। सखी सो प्रीतम राधा प्यारी। जय जय जसुमति अजिर बिहारी। जय जय जसुमति अजिर बिहारी। परम अलौकिक लीलाधारी। परम अलौकिक लीला। परम अलौकिक लीलाधारी। परम अलौकिक लीलाधारी। जय जय जसुमति अजिर बिहारी। जय जय जसुमति अजिर बिहारी। अद्भुत भगवान के स्वरूप छै। भगवान जखन मथुरापुरी में प्रवेश केलथि हैं तो भगवान के दर्शन के लालसा में जे जे काज करैत रहे ओ काज के छोड़ने सब दौड़ गेले। आटा सनैत रहे, आटा हाथे में छै, दौड़ गेले। करोछ लके दालि के लाड़ैत रहथिन, करोछ लेने भगवान के स्वागत में दौड़ गेलखिन। जे काज करैत रहथिन ओ काज करिते करिते भगवान के समीप पहुंच गेलखिन। भगवान के दर्शन के लेल एतेक व्याकुल छथिन मथुरा के वासी। अब सोचियो, प्रेमी एतेक छथिन, अब प्रियतम एकटा, की करथिन ओ? कतौ ने कतौ तो एक गोटे के मोन टूटले रहते हरदम। भगवान श्याम सुंदर कन्हैया तऽ चाहे छथिन जे सबके हम वचन देने छियै, सबके मनोरथ के पूर्ण करिए, कियाकि ओ समदर्शी छथिन। सबके प्रेम देलखिन हँ। प्रेम अनंत छै, प्रेम के केओ बान्हि के नहि राखि सकैया। गंगा के अविरल धारा के केओ बान्हि नहि सकैया। हवा के केओ डिब्बा में बंद नहि कऽ सकैया। सूर्य के प्रकाश के केओ कैद कऽ के नहि राखि। अनंत छथिन। फूलक खुशबू अहाँ अपना अंगना में लगेबै फूलक गाछ और अहाँ जे कतबो जतन करबै जे सुगंध दोसर के अंगना में नहि जाओ, ई संभव नहीं है। ओकर स्वभाव छियै, ओकर नैसर्गिक गुण छियै। ठीक तहिना भगवान के प्रेम अनंत छै ने, प्रेमियो अनंत छथिन, तऽ भगवान के तऽ सबके जाके दर्शन देबाक छै। भगवान सबके दर्शन देलखिन हेँ और वएह क्रम में भगवान ग्वाल बाल एलखिन हेँ भेंट करे लए, नंद बाबा संगे एलखिन हेँ ग्वाल बाल। तऽ ग्वाल बाल सब आगू चलि गेल रहथिन। ग्वाल बाल सब कहलखिन आबि तऽ गेलहुँ हमसब, लेकिन ई मथुरा नगरी छियै, सबके देखै छियै सुन्दर सुन्दर कपड़ा पहिरने, और हमसब तऽ गामक बनचर जकाँ लगै छी। हड़बड़ीमे निकहा कपड़ा पेटिए में राखल रहि गेलै, भागि गेलियै हमसब। सरकार नीक लगै छी हमसब? भगवान कहलखिन हमरा तऽ बड्ड नीक लगै छी, लेकिन तैयो यदि अहाँके मनके भावना है तऽ चलू, नानिये गाम आयल छी, व्यवस्था भऽ जेतै। ताबेमे एकटा धोबी मामा के देखलखिन सुन्दर सुन्दर वस्त्र लेने चलि जाइत। और ये धोबी जी रामावतार के धोबी जी, जिनका कारण जानकी जी के वनवास भेल रहे। तो रामावतार में तो भगवान मर्यादा पुरुषोत्तम छे, सी निंदक अघ ओघ नसाए, लोक विशोक बनाए बसाए। जखन भगवान अयोध्या के सब नागरिक के लऽ के गेलखिन हैं साकेत, तऽ साकेत धाम के जते देवता छथिन ओ कहलखिन सरकार एहि धोबी के लऽ के नहि जा सकै छी, ई पाप केने हमर मालकिन हमर सबके जानकी जी किशोरी जी की वनवास देलक, एकरा जा देबै हम? संभव नहीं है, विमान पर नहीं चढ़ा देबै हम, हवाई जहाज लैंड होइके लेल तैयार छै और धोबी के नहीं चढ़ा देलखिन क्यों? भगवान कहलखिन चढ़ा दियौ ने, इहो तऽ छथिन अयोध्या के अपने लोग, कतेक समदर कतेक दयालु कृपालु भगवान। नहीं नहीं जा दियौ जा दियौ। कहलखिन हाँ भगवान छी तऽ ठीक छै, एकर मतलब ई नहि जे मोन हैत से करबै, आब हमसब नहि जा देबै। तऽ भगवान सोचलनि आब विद्रोह भऽ जायत वैकुंठ में, तऽ भगवान ओहि धोबी के लेल अलग से एकटा वैकुंठ के निर्माण कऽ देलखिन। 5 प्रकार के वैकुंठ छथिन। तऽ सी निंदक अग ओघ नसाए, लोक विशोक बनाए बसाए। एहि अवतार में तऽ भगवान क्षमा कऽ देलखिन, लेकिन कृष्णावतार में तऽ भगवान सुइद मुर सहित उसैल लै छथिन लोक के। ओहि धोबी से याचना केलखिन जे कनि एकटा कपड़ा देबै एहिमे से, कुर्ता बड सुंदर सुंदर अहाँ लगमे। गारि पढ़ऽ लगलनि, मुंह देखै छह कारी खटखट पहिरबक निकहा कुर्ता। भगवान मारले के चमेटा में गर्दन कटि के खसले धरती पर में, भागल सब। कहलकै ई छोड़ा तऽ हाथे में ब्लेड सेट छै, एके चाट में गर्दन काटि देलकै। आब तऽ महाराज भगवान ओहिमे से कपड़ा निकालि के सबके देलखिन हँ, लेकिन नाप से तऽ नहि सियाल रहे। ब्रजवासी सब तऽ स्लिम छथि और एतऽ अजस्त खाय वाला मोटगर डटगर राजा महाराजा सब ओ कुर्ता सेट नहि केलकै, लगै छनि जेना खेत में मटकुरी दऽ के जे टांगि दै छै एना के, तहिना लगै छै खेत के रखवारी करे वाला, तहिना लागि रहल छै। भगवान लऽ गेलखिन। एकटा दर्जी छथिन भगवान के परम भक्त, जे रामावतार में मिथिलापुरी में जन्म, अपना एहिठमा जन्म भेल रहे जनकपुर में। सहनता की तो अपना हाथ से कपड़ा सी के भगवान के भक्त के देती है। भगवान लऽ गेलखिन हेँ, कैंची लऽ के कटिंग सबके कटिंग कऽ के नेप के फिटिंग कऽ के सेटिंग कऽ देलखिन। भगवान आशीर्वाद देलखिन हुनका, धोबियो के उद्धार केलखिन, दर्जियो के उद्धार केलखिन। आगू बढ़लथि भगवान, वएह रास्ता में जा रहल छथि मथुरा के दर्शन करे के लेल, मथुरापुरी के शहर के दर्शन करे ले। ताबे में देखलखिन महाराज एकटा सुदामा नाम के माली छथिन भगवान के परम भक्त। कृष्णावतार में 3टा माली, 3टा सुदामा जी छथिन। एकटा सुदामा जी वृंदावन में छथिन, श्रीदामा जी जे भगवान के सखा छथिन, और एकटा मथुरा में जे माली छथिन, माला बनबै छथिन। तो भगवान सबके माला दऽ के स्वागत केलखिन हेँ। भगवान आशीर्वाद देलखिन जे अहाँके घर में कहियो धन संपत्ति के कमी नहीं रहत। हमर अहाँके तोड़ल फूल बासी भऽ जेतै तऽ भगवान के नहीं चढ़तनि, लेकिन मालिक वरदान छै, अजुका फूल परसुओ चढ़ा सकै छी अहाँ, दऽ देलथि, ओ काल्हिओ जाकऽ दऽ सकै छथि, आइ तोड़लखिन काल्हि बटता, सेहो भऽ सकैए, कियाकि भगवान वरदान देने छथिन। भगवान आगू बढ़ला तो स्वर्ण थाल लिए हाथ में, कुब्जा अति हर्षाय, जगबंदन के अंग में चंदन दे लगा। कुब्जा महारानी के परिचय अहाँ सबके देने रही। रावण के बहिन रहतीन पूर्व जन्म में, शूर्पणखा रावण के बहनी, दुष्ट हृदय दारुण जस अहणी। रुचिर रूप धरी प्रभु पही आई, बोली बचन बहुत मुस्काई। हंसनाइ नीक बात छै, मंद मुस्कान हेबाक छै, सुंदर छै। भगवान के चेहरा पर हरदम मुस्कान रहै छै। जे बड्ड हंसत अहाँके जोर जोर से तो सावधान भऽ जाए। जरूरी नहीं छै आदमी एक नंबर है तो किया तो ओ रुसबो करते उतनी जल्दी। जे बेसी हंसै छै अहाँके, ओकरा रुसैयो खतरा छै। यदि कनि इम्हर उम्हर गप भेलै तऽ आब तना रुसत जे भरि गामके लोक एते ओकरा मरबे गेलै। तो शूर्पणखा महारानी जे एलखिन हेँ से खूब हियाइ छथिन भगवान लग। भगवान कहलखिन एक नंबर लोक नहि है। आ से जे एलखिन हेँ अत्यंत वृद्ध छथिन, जर्जर बूढ़ छथिन, बूढ़ झुनकुट छथिन, दांत टूटि गेल छनि, पेट कोहा सनक छनि, गाल चोटकल छनि, केस एकदम महाराज विचित्र छनि। लेकिन जखन पंचवटी सो गई एक बारा, देख बिकल वही युगल कुमारा। रामचरित मानस के पाती बढ़ियो। भगवान के देख के व्याकुल भ गेलखिन तो ब्यूटी पार्लर में जाकर मेकअप कऽ लेले, रूप बदलि लेलखिन, माया से रूप बदलि। कतऽ बूढ़ झुनकुट छै, रावणे के बहिन छथिन, कहिया रावण भेलखिन, आ कतऽ राम जी 35-40 वर्षक राम जी, आ कतौ हजारों वर्षक आयु वाला रावण। बड़ा प्राचीन काल से रावण छथिन महाराज, आइ काल्हि से नहीं छथिन। लेकिन एतऽ देखियौ राम जी के देख के सेहनता भेलनि, शूर्पणखा के बियाह करितहुँ। भगवान कहलखिन बियाहे करबाक रहै तऽ सिस्टम में अबितहुँ। ई आइ काल्हि जे चाइना माल वाला प्रोडक्ट सब आबऽ लगलै हैं, हाँ, अनहरिया के जोरिया कऽ दै छै। सतर्क रह भाई, ई फोटो फाटो वाला चक्कर में नहीं, डायरेक्ट देख के बियाह करो, गड़बड़ा जाइ छै सिस्टम एकदम। विवाह करबैत रही 12-13 ईस्वी के बात कहै छी भैया, तो नहीं 12-13 नहीं, भागवत कथा जखन होइत रहे तखन 14 के बाद बियाहक राति में हम नहीं चिन्हलियनि हुनका जी के छथिन, ततेक भगजोगनी सब सटले रहे, हाँ चिन्हेबे नहि करे। ओहि राति तऽ भैया के लऽ के गेलहुँ, कियाकि कथा रहे तऽ थकावट भऽ जाइ छै कथा के बाद, जो तुरंत भरि राति बैस के हेतै बियाह करे। भैया अपन विवाह करेलखिन, हम अपन बैसल रही, अपन आराम में रही। चतुर्थी तऽ हमरे जाय पड़ल, ओ चिन्हबे नहि करिए के कन्या को बुलाओ, कहते हम ही कन्या छी है। हाँ, ओहि दिन हम बेसी मेकअप कऽ लेने रही करी, तते प्लास्टर सब कऽ लेने रहथिन, चिन्है नहि पड़ै छलखिन। शूर्पणखा एलखिन छल रूप धारण कऽ के तऽ भगवान नाक कान कटवा देलखिन, कियाकि भगवान के सिद्धांत छै निर्मल मन जन सो मही पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। और वह जखन शूर्पणखा गेलखिन महादेव के तपस्या करे के लेल, रावण के विनाश भेला के बाद राम हुनका हृदय से नहीं गेलखिन, राजस्थान पुष्कर में जाकर तपस्या केलनि शूर्पणखा। महादेव ब्रह्मा जी एलखिन, की चाही? राम जी से ब्याह भऽ जाय हमर। कहलखिन ई तऽ संभव नहीं है, एक पत्नी व्रत धरो। लोक कहै छै पतिव्रता, भगवान छथिन पत्नी व्रता, एक पत्नी व्रत धरो। जखन भगवान अश्वमेध यज्ञ करै छलै तऽ जानकी जी नहि रहथिन तऽ सोना के मूर्ति बनायल जाइ छलै। 1000 केलखिन, 1000 मूर्ति राखल रहे। एक दिन भगवान जाके देखलखिन मूर्ति केना, ओ सबटा जी गेलखिन। सोना के मूर्ति जीवित भऽ केलखिन भगवान लगमे, हम जानकी छी, हमरा संग करू। भगवान कहलखिन हम सिद्धांतवादी व्यक्ति छी, एकटा जानकी जी के संग करबनि, यदि जानकियो जी 1000 रूप धारण कऽ के तैं एक पत्नी व्रत धरो। वह जानकी जी सब पुनः तपस्या केलखिन सोना के मूर्ति वाली जानकी सब, और अगिला जन्म 16,100 रूप धारण कऽ के जखन प्रकट भेलखिन तखन भगवान संगे विवाह भेलनि भगवान। तो केओ आन नहि छथिन। जखन कथा सुनबै पढ़बै, आनंद रामायण, अद्भुत रामायण, तत्वार्थ रामायण, यथार्थ रामायण, गरुड़ रामायण, अनेक रामायण छथिन महाराज। गोस्वामी तुलसीदास जी के रामायण, कंब रामायण, ये रामायण सब पढ़ियो, अद्भुत अद्भुत बात छै महाराज। वाल्मीकि रामायण, रामचरितमानस, हरेक रामायण में अहाँके अलग अलग कथा सुनै के लेल देखे के लेल भेटत अहाँके। रामावतार में जकरा जकरा वचन देलखिन, कृष्णावतार में भगवान सबके स्वीकार केलखिन, तऽ रामे जी ने गछि के आयल रहथिन सबके। एहि तरह भगवान ब्रह्मा जी कहलखिन कोनो बात नहीं, अहाँके जे मनोरथ है से कृष्णावतार में भगवान पूरा करतै। तऽ कहलखिन तखन एकटा वरदान दिअ, हम कुरूप बनि कऽ जन्म ली, सुन्दर नहि बनी, कियाकि हमरा पता चलि गेल सुन्दर बनि कऽ तऽ गेल रही, स्वीकार नहि केलथि, कियाकि हमर मन सुन्दर नहि रहै। हम आब कुरूप बनि कऽ जाय चाहै छी। तऽ ब्रह्मा जी कुरूप बना देलखिन। तीन अंग से टेर छथिन, कुबड़ी छथिन, कुब्जा। तो जा रहल छथिन राजमार्ग पर में, तो बिलोक कुब्जा युवती बरानना पप्रक्षयांति प्रहसन रसप्रद। भगवान देखलखिन, भगवान के हंसी लागि गेलनि, ओ ई तऽ भगत छिया। पुकार केलखिन, हे मृगनयनी, हे चंद्रमुखी, थोड़ा चंदन का दान तो कर दो, थोड़ा चंदन तो दीजिए। अंगराग चंदन छन, मलयागिरी चंदन, जगर महाराज सैकड़ों सैकड़ों जोजन तक सुगंध जाइत रहे छे महाराज। ओ जे देखलखिन तो सुनत रही देखे नहीं, नंदलाल सुकुमार, 250 मुनि आयो, राधा प्राण आधार। दौड़ गेलखिन अटकैत मटकैत झटकैत भगवान लगमे, मूड़ी उठा के देखल नहीं छनि। भगवान के कहुना के चानन लगेलखिन हैं। भगवान सोचे छथि चानन के बदला में की दियन हिनका। देखियो दुनिया के कोनो वस्तु देबै ने तऽ भऽ सकै ओ कान में तूर तेल दऽ के सुति रहै, लेकिन भगवान के यदि अहाँ एकटा वस्तु अर्पण करबनि तऽ भगवान एकर 1000 गुणा कर्जा सूद मुड़ जोड़ि के ओ व्यक्ति के वापस ट्रांसफर कऽ दै छथिन। धर्म कैल वस्तु कखनो घटे नहीं छे, अनंत गुणा बन के, कियाकि अहाँ अनंत के दान कऽ रहल छियै ने, तऽ अनंत के दान के लिए तऽ 1 टका दान के लिए तऽ 1 टका केना वापस दे हो। अनंत देथिन तऽ अनंत देथिन ने भाई, 1 टका देथिन तहन अनंत नाम किया भेलनि हुनकर। एतेक दै छियनि अक्षर, ढेरी के ढेरी चाउर दऽ दै छथिन, लिअ कतेक ले महाराज, अंत्योदय। आँय सरकार ठीके लऽ लेने छथिन, लिअ जतेक गहूँम लेब जतेक चाउर लेब। ई कतऽसँ आबि रहल छै गहूँम छै? अहाँके लगैत है जे मंगनीमे आबि रहल है, लेकिन अहाँके जे कैल है वएह अहाँ लगमे आबि रहल है। ताहि दुआरे कहै छै दान किए धन नाही घटे, कखनो नहि घटै छै महाराज। कतबो इनारमे से पानि अहाँ निकालबै, इनारक पानि कम नहि होइ छै, ढेर बढ़ि जाइ छै। ताहि दुआरे दान केलखिन चंदन के, और भगवान चंदन के बदला में दाढ़ी पकड़ के, डांड पकड़ के, पैर पर पैर दाबि के, जे कहीं कुब्जा फेर भागि नहीं जाए, हाँ? घींच देलखिन, जा कि घिचलखिन ऊपर में, दबी चरण भुज पीठ दबाई, अरुलही चिबुक पकड़ी उचकाई, उचकेलखिन पूरा शरीर सोझ भऽ गेलै। और भगवान जखन छू देलखिन तऽ एहन सुंदर एहि जगत में केओ नहि, ततेक सुंदर बना देलखिन भगवान। भगवान अपने श्याम सुंदर नाम छियै, तऽ सुंदर लग में जेबै तऽ सुंदरे बनि जेबै भाई। काजर के कोठरी में जाके जहां फोटो झिकेबै तऽ मुंह केहन हेत से हमरा कहू, बढ़िया हेतै? लेकिन वएह जखन देखबै फोटो के लैब जे होइ छै, फोटो के दुकान होइ छै जतऽ लोग फोटो घिचाबै, तऽ पाछा में रंग बिरंग के सुंदर पोस्टर रहै छै, रंग बिरंग चित्रकारी कयल रहै छै, ओतऽ जाके फोटो झिकेबै तऽ मुँह सुंदर लगै छै, कियाकि पाछू सुंदर छै ने, सुंदर संगे छियै ने ठाढ़, तऽ सुंदर संगे लोग सुंदरे भऽ जाइ छै, गड़बड़ गड़बड़ संगे ठाढ़ भेल तऽ गड़बड़ भऽ जाय। भगवान छू देलखिन तऽ मुकुंद स्पर्शनात् सद्यो बभूव प्रमदोत्तम। आब तऽ महाराज ओ भाव बेबल भऽ गेलखिन हेँ, भगवान के दुपट्टा पकड़ि लेलखिन हेँ। राधे भगवान के जखन दुपट्टा पकड़लखिन, भगवान कहै छथिन कुब्जा महारानी अखन हमरा छोड़ि दिअ, अखन हमरा बड़ काज करबाक है। कहलखिन नहीं आब तऽ नहीं छोड़ब, कियाकि जन्म जन्मांतर से अहाँके प्राप्ति के लेल हम तपस्या कऽ रहल छी। एक जन्म गेल रही, नाक कान कटा गेल, आब हमरा अवसर भेट रहल है अहाँके सेवा करे के, हमरा सेवा के अवसर दिअ। हाथ छुड़ाए जात हो निवल जान के मोह, हृदय से जब जाओगे सबल जानूंगी तो। हे श्याम सुंदर कन्हैया, आब तऽ हमर ई मन तन सब अहाँके तन समर्पित, मन समर्पित और यह जीवन समर्पित। छाप तिलक सब छीनी, छाप तिलक सब छीनी, तो से नैना मिलाई के। छाप तिलक सब छीनी, तो से नैना मिला के। छाप तिलक सब छीनी, तो से नैना मिलाई के। छाप तिलक सब छीनी, तो से नैना मिला के। नैना मिला के तो से नैना मिलाई के। नैना मिला के तो से नैना मिलाई के। मस्तानी कर दीनी, तो से नैना मिलाई के। मस्तानी कर दीनी, तो से नैना मिला तो से नैना नैना नैना, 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 तो से नैना नैना। अरे हाथ ऊपर करके प्रेम से मस्ती में। नैना नैना, तो से नैना नैना। तो से नैना नैना नैना, तो से नैना नैना नैना, तो से नैना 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 नैना, तो से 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 नैना नैना। बात गजब कर दीनी, तो से नैना मिलाई के। बात गजब कर दीनी, तो से नैना मिला के। नैना मिलाई के चैना में आई के। नैना मिलाई के नैना मिलाई के। नैना मिलाई के नैनों में आई के। नैना मिलाई के नैनों में आई के। बात अजब कर दीनी, तो से नैना मिलाई के। बात अजब कर दीनी, तो से नैना मिला के। राधे। राधे। बाके बिहारी पे बलि बलि जई है। बाके बिहारी पे बलि बलि जई है। बाके बिहारी धनी रे गा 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 रे सा, धनी रे गा पा गा पा रे गा रे सा। बाके बिहार बलि बलि जई है। बाके बिहार, बाके बिहारी पे बलि बलि जई है। बलि बलि जई है। नी रे मा मा नी सा नी सा मा मा गा रे सा। बाके बिहार बलि बलि जई है। बाके बिहारी बिहारी पे बलि बलि जई है। क्यों ओ मोहे सुहागन कीनी, मोहे सुहागन कीनी, तोसे नैना मिलाई के। मोहे सुहागन छाप तिलक साब छीनी, तो से नैना मिलाई के। छाप तिलक सब अहाँके व्रतमे छियै की? कनि प्रेम से सब गोटे। गोरी गोरी मैया। हरी गोरी मैया हरी हरी चूड़िया, गोरी गोरी मैया हरी हरी चूड़िया। और मतवारी कर दीनी, मतवारी कर दीनी, तो से नैना मिलाई के, मतवारी कर दीनी, तो से नैना नैना नैना, तो से नैना नैना नैना, तो से नैना नैना नैना, तो से नैना। Come on everybody! नैना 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 तो से नैना नैना नैना, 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 तो से नैना। राधे! नैना तो से नैना नैना नैना। मत गजब कर दीनी, तुसे नैना मिलाई के, मत गजब कर दीनी, तुसे नैना मिलाई। मोहे सुहागन की, तुसे नैना मिलाई के, मोहे सुहागन की, तुसे नैना मिलाई। मतवारी कर दीनी, तुसे नैना मिलाई के, मतवारी कर दी, कजरारी कर दीनी, तुसे नैना मिलाई के, कजरारी कर दीनी, तुसे नैना मिलाई। ओ खुसरो बाजी प्रेम की, खुसरो बाजी प्रेम की, मैं तो खेलूं पी के संग रे। खुसरो बाजी प्रेम की, मैं तो खेलूं पी के संग रे। हार गई तो पिया मिले, जीती तो पी के संग। मत गजब कर दी, तुसे नैना मिलाई के, मत गजब कर दी, तुसे नैना मिलाई। तुसे नैना नैना नैना, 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 तुसे नैना नैना। एक बार हाथ ऊपर करो सब आ गया। तुसे नैना नैना नैना, तुसे नैना नैना नैना, नैना नैना नैना, तुसे नैना नैना नैना, तुसे नैना नैना नैना। चल अजब कर दी, तुसे नैना मिलाई के, मत गजब कर दी, मोहे सुहागन की, तुझे नैना मिलाई के, मोहे सुहागन की। अरे छाप तिलक सब चीनी, तुझे नैना मिलाई के, छाप तिलक सब चीनी, तुझे नैना मिलाई। बोले प्रेम से बाके बिहारी सरकार की जय हो। जय जय श्री राधे। जय श्याम। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की। भगवान एहि तरह कुब्जा महारानी के उद्धार केलखिन, मथुरा के समस्त नर नारी के दर्शन दिलखिन। भगवान खेल खेल में शिव धनुष को तोड़ दिलखिन। करेण बामेन शलील मुद्रितम, बायां हाथ से उठाकर शिव धनुष के भंग केलखिन। कंस के जखन सूचना भेटलनि तऽ राति भरि नींद नहि भेलनि। प्रातः काल कुबलिया पीड़ हाथी के दारू ततेक पियलखिन, मदमस्त कर रंगभूमि के गेट पर में ठार कऽ देने छथिन कुबलिया पीड़ हाथी के। और महावत के कहने छथिन, जा कि कृष्ण के देखबनि तऽ रौद देबनि, हाथी के पैर के नीचा में कुचैल के मारि देबनि। 5टा पहलवान छै राजा कंस के, और पहलवान कतऽ से आयल छथिन? माहिष्मती नगरी से, जतऽ के राजा बाहुबली रहे। माहिष्मती नगरी के राजा के 5टा बेटा। माहिष्मती नगरी के वर्णन भागवत में लेना, ये कोनो झूठ नहीं छै। बरहिष्मती, माहिष्मती, ये सब नगरी भारत के ऐतिहासिक नगरी। ओहि नगर के लोक सब जमाने से पहलवान के पहलवानी के लेल विख्यात होइ छलै। लेकिन कंस महाराज पहलवानों को पहलवान पांचों पहलवान के धूरा चटा देलखिन, रगड़ देलखिन रणभूमि में। तो पांचों टा सेवक, राजा के बेटा रहे पहलवान, नॉर्मल लोग नहीं रहे हो। शल तोसल चानूर कूट, चानूर मुष्टि कूट, ये पांचों राजा के बेटा राजकुमार रहे। लेकिन जब जब भी कंस परास्त कर देने रहती तो अनुगत भ गेल रहती। तो पांचों पहलवान कहलकै निश्चिंत रहुआ, काल्हि हम काल्हि अहाँ देखबै जे अहाँके शत्रु मरल रहत सामने में, रणभूमि में हुनका गर्दा छोड़ा देबै। एक नंबर ओरिजिनल पहलवान ब्रांड के सरसों तेल पूरा देह में पियने एकदम लगा रहल है तेल के। अपना इलाका में तो पहलवाने ब्रांड के बेसी नामी छै ने। पहलवान तेल पूरा देह छछारने है। रंगभूमि में महाराज दुंदुभी बजले, मृदंग पर थाप चोट पड़ले, देश देशांतर के राजा महाराजा सब आबि रहल छै और ओहि काल में पूरा सभा लागल है। कंस महाराज एक साथ उच्च मंच पर बैसल छै और जखन ई पता चललनि भगवान के, बलराम भैया के, ग्वाल बाल के, तो सब गोटे विदा भेलखिन। नंद बाबा आगू आगू, सब पाछू पाछू। और जखन लोक के पता चली, मथुरा के लोक के, राजकुंवर तही अवसर आए, मनहु मनोहरता तन छाए, सब गोटे आबि के बैस गेलखिन अपना अपना स्थान पर में। भगवान जखन सभा में प्रवेश करे के प्रयास करे छथि तो कुवलिया पीढ़ हाथी के दौड़ा देलकनि देह पर में। भगवान हिरणी जकाँ नाचऽ लगला। कुवलिया पीढ़ हाथी के सहन नहीं भेलै, हुनकर जे तेज रहनि भगवान के, ओकरा लगै छै चारू दिस कृष्णे कृष्ण छथि, इमरो कृष्ण छथि, इमरो कृष्ण छथि। जाके ढाही मारै छै दवाल में, फसले हर्रा के भगवान देह पर में कूद गेलखिन। तीन लोक कर भार ले कूदी पड़े हसीस। पहले तो घुमा देलखिन, नचा के खसले, देह पर कूद गेलखिन, ओकर प्राण पखेरु खत्म भऽ गेलै। दांत तोड़ि लेलथि, हाथी के दांत लऽ के सभा में प्रवेश केलथि। कंस महाराज के जाके प्रणाम केलखिन। कंस महाराज के देह जरि गेलै। ओहि काल में जे सभा में बैसल छथि, अलग अलग भावना से भगवान देखियो, भगवान एक लेकिन भावना अलग अलग। जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तिन तैसी। मल्ला नाम शनिर निर्नाम, नरवर स्त्रीणाम स्मरो मूर्तिमान, गोपानाम स्वजनो सताम क्षितिभुजाम, शास्ता स्वपित्रो शिशु, मृत्यु भोजपते विराट विदुषाम, तत्वं परम योगिनाम, वृषणीणाम परदेवतेति विदितो रंगम गतः साग्रजः। सब अलग अलग भावना से भगवान के देख रहल छै। पहलवान सब देखलकै, अरे ई तऽ हमरो सँ नमहर पहलवान सामने में, हम सब छी महाराज मानि लिअ 7 हाथ के तऽ 14 हाथ के पहलवान लोक के लेल एतनी टा के छथिन। पहलवान देखै छनि, खूब भयंकर पहलवान आबि रहल छै, ई तऽ कांखे में दाबि लेता, डरा गेलै। स्त्री सब की देखलखिन, मानू करोड़ों करोड़ों कामदेव के सुंदरता के छीन करैत भगवान आबि रहल छै, एतेक सुंदर लगै छथिन जेना अपने पाहुन छिया, एहन सुंदर भगवान के स्वरूप छै। ग्वाल बाल सब देखलखिन, हमर सखा आबि गेलथि। जे पिता के अवस्था के छथिन हुनका लगै छनि हमरे बेटा छिया, योगी मुनि महात्मा के लगै छनि परम तत्व छिया, विद्वान के लगै छनि ब्रह्म छिया, भक्त के लागि रहल छनि भगवान छिया, आ कंस के की लगै छनि, ई हमर काल छियै, मृत्यु भोजपते। सामने में मौत के देख के संतुलन गड़बड़ा गेलै। कंस महाराज के प्रणाम कऽ के, मामा जी प्रणाम, एला अपन कुर्सी पर बैसे के लेल नंद बाबा के बगल में। ई चानूर और मुष्टिक नाम के जो पहलवान से ललकारलकन भगवान के युद्ध करे। बाला वयम तुल्य बले क्रीडस्य क्रीडस्याम यथोचितम, भवेन युद्धम मा धर्म स्पृशेन मल्लः सभासद। हमरा संगे युद्ध करू। हे नंद सुनो हे राम भवंतो वीर सम्मतो, हे राम हे कृष्ण हमरा से युद्ध करू। भगवान कहलखिन अहाँके लाज नहीं भऽ रहल है, हम सब कतऽ छोट छी, बाला वयम, हम लोग बच्चे हैं, हैं? बाला वयम तुल्य बले, अहाँ सनक बलवान व्यक्ति से हम युद्ध करबे, लोग की कहते, अहाँके शोभा दे है। ओ चानूर कहै छनि न बालो न किशोरस्त्वम बलश्च बलिनाम्बरः लीले भो हतो येन सहस्रद्वीप सत्वरे। अहाँ नहि बच्चा छी, नहि अहाँ जवान छी। अरे अहाँके तऽ हम देख रहल छी पहलवानो के पहलवान छी महाराज, तऽ गर्दा छोड़ा देबै लोकके। जे छठिहार के राति में पूतना राक्षसी के वध कऽ देलखिन 7 सालक अवस्था में, गोवर्धन पर्वत के उठा लेलिए अहाँ कनिष्ठका उंगली पर में, कन्नी उंगली पर, कन्नी इहो ने बड़का कन्नी नहीं लोग छै कंगुड़िया उंगली, एहि पर में गोवर्धन पर्वत के 7 दिन 7 राति तक धारण केने रहलियै और अहाँ कहै छी हम बच्चा छी। भगवान कहलखिन लगे सबटा बायोडाटा जमा कऽ के रखने छै। आय भगवान कहलखिन ई मानत नहीं आब। भगवान कहलखिन भैया फेटा बान्हू तहन जे हेतै से देखल जेतै। भाई लंगोट बान्हि के करकरा के जेना पहलवान सब बान्है छै लंगोट, पहलवान के लंगोट हेबाक चाही बढ़िया, बान्हि के महाराज पूरा देह में गर्दा लगा के कूद गेलखिन भगवान। हस्ताभ्याम हस्त्योर मधुआ पदभ्याम पदमेव च अरत्नीभ्याम अरत्नी च, जांग से जांग, छाती से छाती, सिरह शीर्षणोरु, माथा से माथा भिरेणे। रणभूमि में जना लोग अखाड़ा खेलै छै तहिना महाराज कखनो पाछू हटि जाइ छै 10 कदम, ओकरा होइ छै जे ई तऽ हमरा लग कमजोर पड़ि गेला, जा की बल दै छै कि भगवान ठीक उल्टा पलटि के ओकरा खसा दै छै। धोबिया पाट दैत उठा के पटकि देलखिन, चानूर के एकोटा अंग बाकी नहीं रहले, सब सबटा एकदम नट बोल्ट सबटा खुजि गेलै आगे आगे। बेचारा मारल गेल, मुष्टि के दौड़ल उम्हर समर भए के मारि देलथि, हाहाकार करैत बलराम जी एके मुक्का में धारा सही जमीन में धसा देलखिन। और जे 3टा पहलवान छथिन शल तोसल कूट, बलराम जी सबके कूटि देलखिन। आके नामे छियै कूट, कहलखिन तना तन कूटि दै छियै, सबके कूटि के बराबर। पांचों पहलवान के मरिद्री मामा के संतुलन गड़बड़ा गेलै, ओ मंच पर थरथराय तलवारों ने समरै छै, तलवार ने उठायल भऽ रहल छै, और ओ कहै छथिन जोर जोर से हन्यताम हन्यताम धनम हरत गोपाणा नंदम बदनीत दुर्मतिम, समस्त ग्वाल बाल की संपत्ति छीन लो, नंद को बंदी बना लो, उग्रसेन का वध कर दो, बसदेव जी की हत्या कर दो और सारे यदुवंशियों का काम तमाम कर दो। भगवान कहलखिन जखन तू बचबाक तखन नहीं सब करबाक, सीधे घिरनी जका नचे। अरे कूदी पड़े ऊपर तत्काला, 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 भयो प्राण बिनु कंस भुआला, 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 भयो प्राण बिनु कंस भुआला। भगवान घिरनी जगह दौड़ गेलखिन रंगमंच पर में छीन लेलखिन तलवार, केश पकड़ने भगवान कूद गला। भगवान के देख के भयभीत भ गेलखिन, थरथरा गेलखिन और जाकि देह पर ठेहुन रोपि के भगवान ऊपर से जंप मारि देलखिन, जाकि लगले छाती करकरा गेलै। भगवान के नाम ले कृष्ण कृष्ण कहैत प्राण के आब तो भगवान ओकर केस पकड़ने घिसिया देलखिन हुक्का लोली जकाँ चारू दिस, अंग अंग टूटि गेलनि, हाहाकार मचि गेलै सभा में। देवतागण सब पुष्पक बारिश कऽ रहल छथि, सब जय जयकार कऽ रहल छथिन महाराज। ओहि काल में कंसक 8टा भय दौड़लनि मारे के लेल, बलराम जी असगरे सबके एक दिस से काम तमाम कऽ देलखिन। कंस के पत्नी सब आबि कऽ हा नाथ प्रिय धर्मज्ञ करुणानाथ वत्सल, हे करुणानाथ, हे नाथ, हे धर्म वत्सल, हे धर्मज्ञ, धर्म को बुझे वाला, हमरा सबके अनाथ कऽ के चलि गेलहुँ। त्वया हतेन निहता वयम ते सगृह प्रजा, हम सब अहाँके बिना अनाथ भऽ रहल छी। भगवान कहलखिन एकरे लेल अहाँ सब अनाथ भऽ रहल छी, ई मोन से अहाँ सब कहि रहल छियै कि जैन से से हमरा कहू। तऽ मामी सब कहलखिन नाटको ने करऽ पड़ै छै, भने मरि गेलै, हमसब तऽ ओहिना लोकके देखबै दुआरे हा नाथ हा नाथ कऽ रहल छी, मोन तऽ छलै कहिया मरतै। भगवान कहलखिन आप बुझलियै ने। तखन तखन भगवानो जोर जोर से कानऽ लगला, मामा यौ मामा, एते जल्दी केना मरि गेलियै मामा? मामा ये आयले छलियै मामा। भगवानो पर नाटक, नाटके तऽ छियै दुनिया में। और नाटक जतेक नीक जकाँ करबै, दुनिया में लोक के ओतेक इज्जत आदर होइ छै। जेना स्टेज पर में जे ईमानदारी से बढ़िया जकाँ रोल खेलाइ छै, ओकरा मेडल भेटै छै कि नहि? पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार भेटै छै। ई दुनियो नाटके रंगमंच छियै महाराज। एहिमे खूब ईमानदारी से बाहर से जतेक नाटक कयल हुए, मने रोल खेलायल हुए, खेलौ, लेकिन अंतःकरण से भगवान के भक्ति करू। एहि भीतर में नाटक नहीं चले, एतऽ छल नहीं रहे। एहि भीतर से ईमानदारी से भगवान के संग भक्ति करबाक चाही व्यक्ति के। प्रेम से कहियो राधे राधे। भगवान कंस महाराज के दाहादि क्रिया करबेलखिन हँ, दाह संस्कार। कंस महाराज के लेल विमान एलनि, बैस के भगवान के धाम चलि गेला, कियाकि दिन राति भगवाने के याद करै छलखिन हँ। उग्रसेन जी महाराज के बंदी गृह से मुक्त कयल गेलनि, वसुदेव देवकी के उग्रसेन जी के राजगद्दी पर राज तिलक कयल गेलनि। भगवान के उपनयन संस्कार भेलनि हँ धूमधाम से। 11 वर्ष में छत्री के उपनयन होइ छनि, तो भगवान छत्री कुलभूषण छथि, भगवान के से उपनयन भेलनि। नंद बाबा के विदा केलखिन, ग्वाल बाल सब सब गोटे कानैत खीजैत विदा भेला। भगवान इमर पढ़े के लेल गुरुकुल, विद्या अध्ययन करे के लेल गुरुकुल एलथि। गुरु गृह गए पढ़न रघुरा, गुरु गृह गए पढ़न रघुराय। अल्प काल विद्या सब आई, अल्प काल विद्या सब आई। गुरु गृह गए पढ़न रघुराय। गुरु गृह गए पढ़न रघुराय। जाकी सहज श्वास श्रुति चारि, जाकी सहज श्वास श्रुति सोहरि पढ़ यह कौतुक बारी, सोहरि पढ़ यह कौतुक भारी। गुरु गृह गए पढ़न जदुरा, गुरु गृह गए पढ़न रघुराय। पढ़न रघुराय, पढ़न रघुराय। भगवान मध्य प्रदेश गए पढ़े के लिए, एमपी, महाकाल मंदिर के बगल में उज्जैन, उज्जैन नगरी, महाकाल मंदिर, शांदीपनी मुनि का आश्रम गए पढ़े के लिए। 64 दिन में भगवान समस्त विद्या में निष्णात भ गए। और पढ़ला के उपरांत, समय के अभाव है, ताहि दुआरे कनि संक्षेप करैत, भगवान गुरु दक्षिणा के रूप में गुरु जी के जे पुत्र मरि गेल रहथिन, ओ मरल बेटा के जमराज लग से आनि के जीवित कऽ के दऽ देलखिन, कियाकि गुरुवैन के बड़ा आँखि से नोर बहैत रहनि। गुरु दक्षिणा में समर्पित केलखिन हैं। भगवान वापस मथुरापुरी एलथि और मथुरा अबैत देरी भगवान के पुनः याद आबि गेलनि ब्रजमंडल के। आइ गोपी सब बड मोन पड़ि गेलखिन। आइ जे माँ बड़ा प्रेम से भोजन करेलखिन है, कियाकि जाके एलखिन मथुरा, कंस मरलखिन तऽ तुरंते गुरुकुल चलि गेलखिन। तऽ आब तऽ महाराज विद्याध्ययन भऽ गेलनि, तऽ प्रेम से भोजन करा रहल छथिन। याद आबि गेलनि यशोदा मैया के, हम तऽ कहि के गेल रहियनि जे आइ जाइ छी, काल्हि रहब आ परसू वापस आबि जायब, लेकिन आब तऽ कईक महीना बीत गेलै, केना के रहैत हेतै सब की पता। हमरा वियोग में कहीं प्राण के नहीं तऽ त्याग कऽ देने हेथिन। घर के काज करैत हेथिन कि नहि मोन से? वह काल में भगवान के परम प्रिय सखा, वृष्णि वंशी के प्रधानमंत्री और बृहस्पति जी के शिष्य, भगवान के महान भक्त उद्धव जी एलखिन। उद्धवो बुद्धि सत्तम, उद्धवो बुद्धि सत्तम, महान विद्वान उद्धव जी से कहलखिन भगवान। भगवान के आँखिक नोर देखलखिन उद्धव जी। अहूँ कहीं कहि रहल छियै, ककरा याद में? कहलखिन उद्धव, मोही ब्रज बिसरत नाही। हमरा ई ब्रज बिसरल नहीं जा रहल है। ब्रजमंडल के ओ खेल कूद, ओ ग्वालिन के प्रेम, गोपी के स्नेह, यशोदा मैया के वात्सल्य, नंद बाबा के प्रेम बिसरल नहीं जा रहा। पता नहीं हमर राधा रानी कना के रहैत हेती। कनि एक रति अहाँ जाओ, अहाँ तऽ परम ज्ञानी छी, किछु एहन चमत्कार कऽ दियौ जे हमरा से ओकरा सबके नफरत भऽ जाय। किछु एहन कऽ दियौ जे हमरा बिसरि कऽ आ ओ सब खूब प्रेम से अपन घरक काज धाज में लागि जाय, तऽ हमरा बिसरि जाय। उद्धव जी कहलखिन ई तऽ हमर बायां हाथ के खेल है, चुटकी बजबैत काज कऽ देबै हम, ककरो मोन के तोड़ि सकै छी, हम परम ज्ञानी उद्धव जी। भगवान कहलखिन एक बेर कनि जाइयो अपने। तऽ भगवान चाहै छथिन उद्धव जी हमरा संगे लीला करतैथ आब। आ उद्धव जी के जाबे भक्ति नहीं हेतनि हृदय में ताबे ज्ञानक अभिमान नहीं समाप्त हेतनि। ओ अभिमान के तोड़े के लेल भगवान उद्धव जी के पठा रहल छथिन ब्रजभूमि वृंदावन, कियाकि बड़का बड़का ज्ञानी के मान अभिमान भंग भऽ गेलै वृंदावन जाके। राधे। तऽ भगवान उद्धव जी के पत्र दऽ के विदा केलखिन हँ। उद्धव जी महाराज पत्र लऽ के अपन मुकुट देलखिन हँ, अपन बंसी देलखिन हँ, मोर पंख लागल छै, अपन पीताम्बरी देलखिन हँ जे कनियो काल के लेल जे कहीं उद्धव जी के देख के ई हेतनि जे कृष्ण एलथि हँ तऽ सांत्वना हेतनि सब। रथ देलखिन हँ। मामेव दैतम प्रेष्ठम आत्मानं मनसा गता। अहाँ जाओ। ओ जखन एलखिन महाराज तो पुछलखिन नंद बाबा के आंगन किम्हर छनि कहू। एकटा ग्वाल बाल जाइत रहे, कहलखिन सरकार ई देखियौ ने, ई पानिक जे धारा देख रहल छी आबि रहल छै, जल बहि रहल छै ने नाली में, एहि पानि के पकड़ने रहू अहाँ, पहुंच जायब नंद बाबा के आंगन। और ओ नाली में जे जल छै सो जल की छियै? यशोदा मैया के आँखिक नोर बहि रहल छै, कियाकि अनवरत कनि रहल छथिन, ओ दिन राति कनि रहल छथिन। लल्ला के बिना हुनका किछु नीक नहि लागि रहल छनि। पहुंच गेलखिन, दशा जे देखलखिन तऽ सन्न रहि गेला। उद्धव जी महाराज के देख यशोदा मैया के भेलनि जे हमर कन्हैया आबि गेल, दौड़ गेलखिन। दौड़लखिन तऽ शरीर में ताकत नहि रहनि, खसि पड़ल। उद्धव जी जाके उठेलखिन, बेहोश, आँखि पर पानि देल गेलनि, जागृत भेलखिन। देखलखिन लग से तऽ ओ ई तऽ लगैया छथिन तऽ श्यामे सुंदर जकाँ, लेकिन श्याम सुंदर नहि छियै। कहलखिन हाँ हम श्याम सुंदर नहि, हुनकर सखा छियनि, हमर नाम उद्धव छी। तऽ जहिना कनुआ के प्रेम करै छलखिन, दुलार करै छलखिन, तहिना उद्धव जी के मान सम्मान केलखिन यशोदा मैया। रोटियो बना रहल छथिन, कनियो रहल छनि, आ लल्ला की की करै छलखिन से सुना रहल छथिन। यानि यानि गीतानि तदबाल चरितानि च, सबटा बाल लीला के वर्णन कऽ के सुनेलखिन हँ, की की कन्हैया केने रहथिन, की की हुनकर किरदानी सब रहनि, लीला सब। नंद बा कहलखिन उद्धव जी एकटा बात कहू, पूरा दुनिया हुनका भगवान मानि रहल छै। महर्षि गर्गाचार्य जी हमरा कहने रहथि बात, आ ताहिमे जहिया से कंस के मारलखिन तहिया से तऽ और पूरा दुनिया कहै छनि भगवान छिया, लेकिन ई हृदय स्वीकार नहि कऽ रहल छै जो भगवान छिया। ई हृदय में तऽ बस इएह भाव छै जे हमर ओ लल्ला छिया, श्याम सुंदर कन्हैया हमर बेटा छियै। ई भाव हमरा सबके हृदय से नहीं निकल रहल है, कियाकि बच्चा से सब दिन हुनका बेटा मानलियै ने, तऽ आब केना मन स्वीकार करतै जे हुनका हम कहबनि जे ओ भगवान छिया। उद्धव जी बुझाबऽ लगलखिन ई बात सत्य है, लेकिन ओ निर्गुण निराकार छै। न माता न पिता तस्य, न भार्या न सुतादय, नात्मीयो न परश्चापि, न देहो जन्म एव च। हे बाबा, ओ परब्रह्म परमात्मा छिया और एहि धराधाम पर आयल छथि जीव के कल्याण करे के लेल। नहीं हुनकर केओ my छनि, नहीं केओ बाप छनि, नहीं अपन ने आन, नहीं पत्नी ने बेटा, नहीं मित्र छनि, नहीं शत्रु छनि। बहुत उपदेश केलखिन लेकिन प्रभाव नहीं पड़ल नंद बाबा सब पर। प्रातः काल भेला पर जखन गोपी सब दीप लेसे लेलखिन, दीप जरबे ले, तो रथ देखाय पड़ल जे रथ पर श्याम सुंदर के लग गेल रहथिन। रथ के देखे दरी तो फेर से महाराज ओ दर्द उखड़ गेलै, याद आबि गेलै यह रथ छियै, यह पर हमर प्राण बल्लभ के लग चलि गेल रहे अक्रूर, लगे फेर नहीं तेले हैं की। एकटा गोपी कहलकै आब की ले लेथिन एतऽ, श्याम सुंदर के लऽ के चलि गेल, आब की लेथिन एतऽ से। तेसर गोपी कहलखिन अहाँके नहि बुझल है, गेलखिन तऽ कंस के मारि देलखिन, कंस के अत्याचार से जे मथुरा नगरी त्रस्त रहे से मुक्त कऽ देलखिन है। आब जे कंस के जे श्राद्ध हेतै ताहिमे काज करे वाली चाही कि नहि चाही? के भेटतनि? कियाकि दुनिया तऽ चिन्ह गेलनि जे छलिया छै, तऽ केओ तऽ भारो पर नहि भेटतनि, ताहि लगे हमरे सबके ले लेलखिन है, हमरे सबके ले। हृदय में जे विरह वेदना छै, जखन लोग प्रेम में व्याकुल और पागल भऽ जाइ छै तऽ की बजबाक चाही तकर विचार नहि रहै छै। प्रेमी की बजतै ओकर बात पर में विचार नहि कयल जाइ छै। नशेरी की बाजत ओकरा पर विचार नहि कयल जाइ छै। ओ किछु बाजि सकैए, नशा एहन छै ने वाणिये के बिगाड़ि दै छै, स्वभावे के बिगाड़ि दै छै, आ पागल के बुद्धि विकृत भऽ जाइ छै। आ जे प्रेमी छथि हुनको संसार में लोग पागले तऽ कहै छथिन, कियाकि प्रेमक दोसरे नाम तऽ पागलपन छै। उद्धव जी महाराज गेलखिन सब लगमे भेंट करे के लेल, गोपी सब स्वागत केलखिन, राधा रानी लगमे लऽ गेलखिन। राधा रानी मूर्छित छै। राधा रानी से कहै छथिन गोपी सब, देखियौ ने हे राधे, एकटा पाहुन एलथि भेंट करे के लेल। राधा रानी के नेत्र बंद छै, जहिया से श्याम सुंदर गेलखिन वएह से आँखि नहि खुजलनि है। और एहि धरती पर उद्धव जी और राधा रानी के भेंट नहीं छै, ऊपर जे होइ छै छोड़ि दियौ ओकरा, अखन नीचा। लेकिन राधा रानी आँखि बंद केनहे केनहे कहै छथिन हम चिन्है छियनि हिनका। गोपी सब कहलखिन हम सब तऽ आए देखलियनि, तऽ अहाँ कहिया देख लेलियनि हिनका? मथुरा कहियो गेल रहियै की? राधा रानी कहै छथिन जानी मस्त्वाम यदुपते पार्षदम समुपागतम भर्त्रेः प्रेषितः पित्रो भवान प्रिय चिकीर्षया। हे गोपी, ई हमर यदुनंदन यदुनाथ के, हमर श्याम सुंदर कन्हैया के मंत्री छथिन। जानी मस्त्वा, हम इनका चिन्है छियै, पार्षदम समुपागतम, ई पार्षद छथिन। और ई किया एलखिन पता है? ई एलखिन है हमर श्याम सुंदर के जे माता पिताजी छथिन हुनका बोल भरोस दे के लेल और गोपी सबके मन के तोड़े के लेल इनका यह द्वारे पठेलखिन है। कियाकि दुनिया में व्यक्ति सबके बिसरि सके है, लेकिन अपन परिवार के व्यक्ति के नहीं बिसरि सके। जतऽ लोग के जन्म होइ छै दुनिया में, अहाँ जेबै दिल्ली जेबै कलकत्ता जेबै, तखन भेंट घाट भेल, तखन धीरे धीरे ककरो स्नेह स्नेह संबंध भेल, लेकिन जतऽ लोग के जन्म होइ छै ओतुका लोक के लोक नहीं बिसरि सकैए, परिवार के लोक के लोक नहीं बिसर, भले लोक झगड़ा कऽ के इम्हर उम्हर भऽ जाए, लेकिन एतऽ से केना डिलीट करबै से हमरा कहू ने। घर से डिलीट कऽ देबै, व्यापार से डिलीट कऽ देबै, व्यवहार से डिलीट कऽ देबै, लेकिन माइंड से डिलीट करे वाला कोनो ऑप्शन भगवान देबे नहीं केलखिन। एतऽ क्लिक करबै फॉर्मेट भऽ जाओ, नहीं तुम्हारे साथ हमारा रिश्ता नहीं है, मुंह से कहि देबै, हृदय से केना कहबै? जखने जनगणना वाला एतै तऽ कहबै हम सब 5 भाई छी। कहलियै हे जाकि नोत दे लेते सरकार, अहाँ सब कै भैयारी छी? 5, उमर घर उमर जन्म। कहलियै निश्चित रूप से कहऽ पड़त अहाँके। और जखन राशन कार्ड बनतै तऽ वएह बाबूजी के नाम देबऽ पड़त। ताहि दुआरे आत्मीय व्यक्ति के लोग बिसरि नहि सकैए, जकरा से आत्मीय संबंध भऽ जाइ छै। और अहाँ जे आयल छी हमर श्याम सुंदर कन्हैया के निंदा सुनावे के लेल, हे उद्धव जी, अहाँके ई नहि बुझल है? हरिहर निंदा सुनै जे कान, हरिहर निंदा सुनै जे कान, ओहि पाप गो घात समान, ओहि पाप गो घात समान। हरिहर निंदा सुनहि जे काना, हरिहर निंदा सुनहि जे काना, ओहि पाप गो घात समान, ओहि पाप गो घात समान। भगवान के निंदा केओ सुनि नहि सकै छथि गोपी सब। देखियौ, जकरा प्रेम रहै छै तऽ प्रेममे अपन स्वामीके आलोचना करै छथिन, हमर बर बढ़िआँ नहि छै, किछु नहि बुझै छथिन, बुद्धि नहि छै, ककरो पर मे अपन तुरन्ते भावमे बहि गेलहुँ। ई कनिया सब कहैत रहै छथिन बरके विषयमे, ध्याने नहि दै छथिन। घर पर मे अलेल रुपैआ आबै छै, घरमे कतहु नहि देखै छियै, जे पटार छीट दै छै। हरेक पत्नीके कंप्लेन छै अपना स्वामी से, लेकिन कंप्लेन एहि दुआरे छै जे अटूट प्रेम करै छै ताहि दुआरे। हमरा अहाँसँ कोनो बात विचार संबंध नहि है, हम दरभंगा रहै छी, अहाँ घोघडिया रहै छी, तऽ नहि झगड़ा हैत नहि प्रेम हैत। निश्चित छै कहियो भेट गेलहुँ भेट गेलहुँ, लेकिन जे अहाँके अपन व्यक्ति छथि, जकरासँ अटूट प्रेम, जिनका लेल सर्वस्व समर्पण पत्नी कऽ दै छथिन, त्याग कऽ दै छथिन सब चीजके, तऽ हुनका उतनो अधिकार नहि रहतनि जे बजबो नहि करथिन। लेकिन एकर मतलब की छै महाराज, दोसर पड़ोसी आबि कऽ कहतनि तोहर बड़ खराब छौ, आ से यदि कहथिन तखन झगड़ा करऽ लगै छथिन, हमर बड़ खराब। अब देख लियौ, तखने पता चलि जाता है। व्रत ककरा लेल करै छथि? अपना स्वामी के लेल, अपना संतान के लेल। संतान के लगै छै जे हमरा हमरा से मैं दुश्मनी कऽ रहल है, और छठि ककरा लेल कऽ रहल छै? तऽ संतान लए। जितिया ककरा लेल कऽ रहल? संतान लए। ओ पत्नी करवा चौथ ककरा लेल करै छै? तऽ स्वामी के दीर्घ आयु के कामना करै। आइ तक संसार में अहाँ देखलियै कोनो भी स्त्री अपना लेल कोनो व्रत करैत होइत आ बनल होय कतौ? सबटा दोसरे के लेल। तैं कहै छथिन राधा रानी जे अहाँ हुनकर निंदा नहि कहू, अहाँ नहि चिन्है छियनि हुनका, हम अहाँके कहै छी ओ केहन छथि। निस्वम तजंति गणिका कल्पम नृपतिम प्रजा अधीत विद्याचार्य मृत्युजो दत्त दक्षिणा। हे उद्धव जी, हमरा सबको छोड़ के चलि गेलथि, ओ अजुका छलिया नहि छथि, जन्म जन्मांतर से जकर लोग जे गुण रहै छै से गुण रहिते छै। ओ केवल कार्य बाहरे टा से नहि, ओ भीतरो से कार्य छै। ओ कहै छथिन राधा रानी, जेना धन के अभाव भेला पर बेसिया पुरुष के त्याग कऽ दै छै। रुपैआ दैत रहबै, ऑर्केस्ट्रा के नाच देखैत रहू, रुपैआ खत्म, विदा भऽ जाय। निस्वम तेजंती गणिका, जखन राजा कमजोर भऽ जाइ छै आ जे राजा रुपैआ नहि छिटलक थोड़ा लोग वोट नहि दै छै, रुपैआ छीट देलक एक मुश्त, भऽ गेलै, वोट भेट गेलै। भले मुँह कान केहनो रहो, चालि केहनो रहो, संस्कार केहनो रहो, ताहिसँ मतलब नहि छै लोकके। अरे महाराज, हमरा तऽ पाइ भेटल, भऽ गेलै, पाइसँ मतलब छै। तऽ जेहने स्वार्थ छै जनताके तेहने स्वार्थी राजा छै। तऽ जे गति राजाके सएह गति प्रजाके। अहाँ ईमानदार हेबै तऽ अहाँके राजा ईमानदार भऽ जायत, कियाकि यह समाज से नेता निकलै छै। नेता कतौ से अलग नहि, ओ नीला सियार जकाँ नहि ढोरा के कतौ से एतै, ओ कतौ से अलग से नहि एथिन, यह समाज के व्यक्ति छथिन यौ। तऽ यदि हम सुधरि जेबै तऽ भऽ गेलै, समाज सुधरि जेतै। न हम बदलेंगे न योग बदलेगा, न हम सुधरेंगे न योग सुधरेगा। यह समाजक व्यक्ति छियै सब। राधा रानी कहै छथिन पढ़लाक बाद चेला सब गुरुजी के त्याग कऽ दै छथिन। अधीत विद्या आचार्य, जखन पढ़बाक रहै छै तऽ 5 बेर प्रणाम करत, आ पढ़लाक बाद दूरे से मास्टर साहब गोर लगै छै। सो मास्टर साहब तऽ छोड़ि दियौ, माँ साहब, ओ टर हटि गेलै अधे पर, माँ साहब प्रणाम, दूरे से भऽ गेलै। ओतबी ने, ऋत्युजो दत्त दक्षिणाम, यज्ञ में दक्षिणा भेटलाक बाद पंडित और जजमान के संबंध खत्म भऽ जाइ छै। शास्त्र कहै छथिन ने पंडित के जजमान के बिसरबाक चाही, ने जजमान अपन आचार्य के बिसरै, दुनू गोटे के याद करबाक चाही एक दोसर के, शास्त्री कहै छथिन। ताहि दुआरे हे उद्धव जी, ओ अजुका छलिया नहि छथि। मृगयुरिव कपिंद्रम विबद्धे लुब्ध धर्मा, गाछक और मे नुका के राजा बाली के बाण चला देलखिन। गोपी सब कहै छथिन अहाँ कहिया से चिन्है छियनि हुनका? साल 2 साल से चिन्हैत हेबै। हुनका हम बहुत पहिले से चिन्है छियै। शूर्पणखा गेलखिन बियाह करे के लेल, नाक कान काटि देलखिन। अरे महाराज, नहीं अहाँ बियाह करती तो ओहिना विदा कऽ दैती अहाँ। लेकिन ओ कतेक छलिया छथि, कतेक निष्ठुर छथि, कहलखिन हम नहीं बियाह करबो तो तेहन बना देबो जे कियो बियाह नहीं करतो, ले नहीं नाक रहतो नहीं कान रहतो। बियाह होइ छै तऽ मुंह देखाइ होइ छै। तऽ मुँह देखे कला में तऽ नाके महाराज नहि रहते तऽ की मुँह देखाय? कान में झुमका केना पहिरते से कहू तऽ? हाँ, कान में से नथिया स्टाइल केना निकलते एतऽ से एतऽ तक? बेचारी के काने पार कऽ देलखिन। ओतबी ने बलिमती बलिमपि बलिमत्वा, राजा बलि के द्वार पर गेलखिन 3 डेग जमीन मांगे ले। आब कहू जकर एते टा के पैर रहो, ओ जे कहते 3 डेग जमीन दिया तऽ की लगते लोक के? लिया लिया 20 डेग लऽ लिया, लेकिन देखबै कला में ई डेग आ लै कला में तऽ नहि केओ पकड़ना रहते दुआरे ने। हाँ? ओ संजोग से मिथिला के लोग सब नहीं हथिन, नहीं तो भगवान पकड़ा जेते। एतऽ तऽ जखन राम जी, लक्ष्मण जी, भरत जी, शत्रुघ्न भैया चारू के हालत खराब भऽ गेलै बियाह काल में, और दोसर की भऽ सके? एहि तरह कहै छथिन हुनका हम आइ से नहीं चिन्है छियै, लेकिन हे उद्धव जी, एतेक भेलाक बादो वएह हमर सबके प्राण वल्लभ छिया। कियाकि हरेक जीव के कर्तव्य छी जे हुनका से प्रेम करैत। हम सब अगर हुनका से नहीं प्रेम करब तो ककरा से प्रेम करब? कियाकि वास्तविक में हमर से ओ प्राणपति छिया, लेकिन यदि हमरा छोड़ के गेला हो तो ठीक छै, जाहिमे हुनकर खुशी छनि खुशी छनि। एकर अर्थ ई नहीं जे हमरा छोड़ के चलि गेलथि तऽ आब हम काल्हि से दोसर से प्रेम करऽ लागब। ई तऽ खराब लक्षण वाली जार स्त्री के लक्षण छी, आइ ओकरा से प्रेम केलक, काल्हि ओकरा से प्रेम केलक। ई स्वभाव तऽ हमर सबके, ई स्वभाव तऽ पतित व्यक्ति के होइ छै। ताहि दुआरे हमर सबके वएह प्रेमी छियै। और हे उद्धव जी, मन न भय 10 20, एक हो तो सो गयो श्याम संग को अब राधे। हम सब अपन मन हुनका दऽ देने छियनि, तऽ मन तऽ हुनके लगमे। जँ जाके कहबनि जे कनि मन हमरा दऽ देता, यदि हुनका मन दैके सामर्थ्य छनि, हमसब दोसरसँ प्रेम कऽ लेब। दुनियामे छै सामर्थ्य ककरो जे अहाँके संगे जे हमरा प्रेम भेल से हमर याद हमरा दऽ देब, अहाँ ओ प्रेम स्नेह वापस कऽ देब हमरा? कपड़ा लत्ता लोकके वापस भऽ जाइ छै कुटमैती घटकैतीमे, लेकिन प्रेम स्नेह वापस भऽ सकैए? ट्रांसफर भऽ सकैए? एहि तरह कहि कऽ सब कानऽ लगलखिन हेँ। और जखने करुण पुकार केलखिन हेँ तऽ भगवान तत्क्षण प्रकट भऽ गेलखिन। भगवान प्रकट भेलखिन तऽ उद्धव जी के तऽ बुद्धि कुंठित भऽ गेलै। ज्ञानी के मन की कहै छै जे भगवान मंदिरे टा मे छथिन, मंदिर के बाहर नहि छथिन। सएह ने छै लोक, मंदिर के भीतर में खूब भाव, मंदिर के बाहर एला के बाद जे मोन भेल से करब। हैं, जे भगवान मंदिर में छथिन वएह भगवान बाहरो छथिन। भगत के स्वभाव होइ छै ओ कण कण में भगवान के देखै छै। जेना माता पिता अहाँके घर में छथि, एकर मतलब अहाँ घर में माता पिता लग डिसिप्लिन मेंटेन कऽ रहल छी आ बाहर में उचकपनी करबै। हाँ, जे वास्तविक में माता पिता गुरु के माने वाला बच्चा शिष्य होइ छथिन, ओ 24 घंटा एके रंग रहै छथिन। हमर तऽ हमर माता पिता बुझि जथिन तऽ, हमर गुरुजी बुझि जथिन तऽ भगवानो कण कण में छथिन। एके भाव रहबाक चाही ने, सबटा संभाव हेबाक चाही। गोपी सबके हृदय से भगवान लगेलखिन हैं। उद्धव जी पैर पर खसि पड़लखिन, हम बुझि गेलियै हमरा किया पठेलहुँ अहाँ। आसाम हो चरण रेणु श्याम हम श्याम, वृंदावने किमपि गुलमलतो सिधीना। हे नाथ, एहि प्रेम के गली के छोड़ के जाय का मोन नहीं आवे, हमरा पर कृपा करू। भगवान कहलखिन हमरा संग नहीं जेबै? हाँ, नहीं नहीं, हमरा आब नहीं जरूरत है, कियाकि हमरा बुझा गेल अहाँ ओतऽ नहीं छी, अहाँ एतै छियै। और ओतऽ तऽ कखनो कखनो भेटबै, एतऽ तऽ परमानेंट भेटबै। ई वृंदावन छियै, जे वृंदावन के भगवान एको क्षण के लेल त्याग नहीं करै छथि। तऽ 6 महीना तक रहलै, गेल रहथिन 1 दिन के लेल। कै दिन तक रहलखिन? 6 महीना तक। गोपी सबके चरण रज के माथा से लगाबै छै और महाराज मधुकरी भिक्षा मांगि के जीवन यापन करै छै। यमुना जी के जल पीबै छै तो राधा रानी के दरबार में निकुंज में पड़ल रहै छै। कब लोगी राधा रानी हमरी खबर, कब लोगी राधा रानी हमरी खबरिया, कब लोगी राधा रानी हमरी खबरिया, कब लोगी राधे रानी हमरी खबरिया। कृपा की कर दो कोरी नजरिया। कृपा की कर दो कोरी नजरिया। कब लोगी राधा रानी हमरी खबरिया। कब लोगी राधा रानी हमरी खबरिया। द्वार पड़ा हूँ तेरे आस लगाए। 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 दर्शन की प्यासी अखियां नैन बिछाए। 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 कब लोगी राधा रानी हमरी खबरिया। कब लोगी राधा रानी हमरी खबरिया। कृपा की कर दो, कृपा की कर दो तोरी नजरिया। कब लोगी राधा रानी हमरी खबरिया। कब लोगी राधा रानी हमरी खबरिया। माना पतित हूँ अधम हूँ अपावन। माना पतित हूँ अधम हूँ अपावन। माना पतित हूँ अधम हूँ अपावन। माना पतित हूँ, पतित हूँ अपावन। किंतु चाकर हूँ हे राधा मोहन। किंतु चाकर हूँ हे राधा मोहन। कब लोगी राधा रानी हमरी खबरिया। कब लोगी राधा रानी हमरी खबरिया। कृपा की कर दो गोरी नजरिया। कब लोगी राधा रानी हमरी खबरिया। कब लोगी राधा रानी हमरी खबरिया। कृपा की कर दो गोरी नजरिया। कब लोगी राधा रानी हमरी खबरिया। कब लोग राधा रानी हमरी। कंवरिया। सब लोग राधा रानी हमरी कंवरिया। हमरी कंवरिया, हमरी कंवरिया। उद्धव जी महाराज अखनो वृंदावन में वास करै छथि। भगवान के लीला क्रम आगू बढ़लनि हँ। कंस महाराज के ससुर जरासंध 17 बेर आक्रमण केलखिन मथुरा नगरी पर में, परास्त भेला भगवान के हाथों। 18 बेर फेर आक्रमण केलखिन तो भगवान मथुरा नगरी के रक्षा के लेल रणछोड़ भऽ गेला, अस्त्र शस्त्र के त्याग कऽ देलखिन। काल जवन पछोड़ केलकनि तऽ मुचकुंद जी जे गुफा में सुतल छथि हुनका देह पर अपन पीताम्बरी ओढ़ा देलखिन। मुचकुंद जी के वरदान प्राप्त रहनि इंद्र से, जे अहाँके सुतल में जगायत उजड़ के राख भऽ जायत। और काल जवन के महाराज अस्त्र शस्त्र से मौत नहीं होते, ओकरा ओकरा रहे श्राप पड़ल आगे से तोहर मौत हेतो। भगवान मुचकुंद के जी के नेत्राग्नि से जरा के राख करवा देलखिन। मुचकुंद जी सूर्य वंशक राजा छथि, मानधाता के बेटा। भगवान दर्शन देलखिन। यह मुचकुंद जी आगू आबि के गुजरात में नरसिंह मेहता के रूप में जन्म लेलथि, नरसिंह भगत के रूप में। वैष्णव जन तो तेने कहिए जो पीड़ पड़ाई जाने रे, पर दुखे उपकार सहे पर मन अभिमान नाणे रे। एहन मुचकुंद जी के चरित्र के सो वर्णन केलखिन सुखदेव भगवान। भगवान पहुंचला समुद्र के तट पर में, समुद्र से भूमि के याचना केलखिन, द्वारकापुरी के निर्माण करवेलथि विश्वकर्मा जी के द्वारा। मथुरा में जे सब व्यक्ति रहथिन सबके रातों राती दुर्गा महारानी सुतले में उठा के लेलखिन। एहि तरह द्वारकापुरी सब आबि गेलथि। द्वारकापुरी अयला पर भगवान के भैया जे छथिन बलराम जी, हुनकर विवाह भेलनि। बलराम जी के विवाह सूर्य वंशक राजा रैवत के बेटी रेवती से भेलनि, ककुदमी के बेटी रेवती से। सूर्य वंश में जन्म रहनि, सतयुग के बेटी, बियाह भेलनि द्वापर में। अब सोचियो बेटी के उर्दा कतेक हेतै आ लड़का कते टाका। ओनाहियो कहै छथिन विद्वान सब, कलयुग में 3.5 हाथक लोग, द्वापर में 7 हाथक लोग, त्रेता में 14 हाथ के लोग, और सतयुग में 21 हाथक लोग। 21 हाथक लड़की, 7 हाथक लड़का। जयमाला पहिरावे के लिए सीढ़ी आना पड़लै, सीढ़ी लगा के जयमाल पहिरे ले। बलराम जी के बढ़िया नहीं लगलै। बलराम जी अपन कनिया के गर्दन में हर लगा के घींच देलखिन। हर होइ छै ने, हर हल फंसा के जाकि घींचलखिन कि कनिया संभाल। एक रंग भेलखिन, बड़ा धूमधाम से विवाह उत्सव भेलै ने। बोले प्रेम से रेवती रमन भगवान की। आप चलो कन्हैया जी के ब्याह करा दी छन फटाफट, चट मंगनी पट ब्याह। क्या बात है, रंग बिरंग के भगवान के विवाह छे। और महाराज भगवान के प्रथम विवाह 16,108 में रुक्मणी जी के संग भेलनि। और ये रुक्मणी जी के छथिन तो महाराष्ट्र के राजकुमारी, विदर्भ देश के राजकुमारी रुक्मणी, भीष्मक नरेश के बेटी, जे अखन महाराष्ट्र छथि वएह छलखिन विदर्भ, तो विदर्भ के राजकुमारी भगवान से प्रेम करै छथिन। हिनकर गुरुजी छथिन नारद बाबा, बचपने से कथा सुनाबै छथिन आबि आबि के नारद जी, तो बचपने से हिनका प्रेम भऽ गेलै। लेकिन हिनकर भाय रुक्मी के जखन पता चललै तो बड़ा महाराज अहंकारी अभिमानी, वो एक नंबर के दुष्ट आतंकवादी शिशुपाल के गछि लेलकै जे हम अपन बहिन अहाँके दऽ देलहुँ। कियाकि पता चलि गेलै हमर शत्रु दुश्मन कृष्ण से ही हमर प्रेम करै छथि हमर बहिन। और चारू दिस से तते प्रहरा दऽ देने छनि ते रुक्मणी ने कतौ जा सकै छथि ने आबि सकै छथि, जतै तऽ 10,000 सेना संगे संगे। रुक्मणी महारानी बियाह ठीक भऽ गेलनि, कानैत रहथि रुक्मणी मैया। तऽ हिनकर जे कुल पंडित छथिन कुलगुरु, ओ देखलखिन, कहलखिन किया कनै छियै? तऽ पूरा दुख कहलखिन। ब्राह्मण देवता दया लागि गेलनि, कहलखिन पत्र लिख कऽ दिअ हमरा। 7टा श्लोक में रुक्मणी जी पत्र लिखलखिन। श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वताम ते, निर्विश्य कर्ण विवरे हरतोंग तापम, रूपम दृशाम दृशिमताम अखिलार्थ लाभम, तज्जच्युता विशति चित्रम पत्रपम में। भगवान के पत्र लिखे छथिन, हे नाथ, हे श्याम सुंदर, हे त्रिभुवन सुंदर, जहिया से अहाँ कथा सुनलहुँ तहिये से अहाँ से प्रेम करै छी। देखियौ, दुनिया में लोग हजारों साधन कऽ लो आ भगवानक कथा से प्रेम नहीं छै तऽ आन जे चीज कयल छै व्यर्थ भऽ जाइ छै महाराज। जकरा कथा से प्रेम छै वह व्यक्ति वास्तविक में भगवान को भक्ति कऽ सकैए, कियाकि जाने बिनु नहीं होई प्रतीति, बिनु प्रतीति हो ही नहीं प्रीति। भऽ सकैए भेड़िया दसान के चक्कर में लोग अपन चलि गेल, मंदिर चलि गेल, तीर्थ चलि गेल, लेकिन जाके उठा पटक भेलै तऽ कहै छै आब जायब हम, कर्म करब एहन जे आब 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 नहि जायब बाबा धाम। लेकिन जे वास्तविक में भक्त छथिन, कथा सुनि कऽ भगवान से प्रेम भेलनि ने, ओ कतबो कष्ट हेतनि, कतबो दिक्कत हेतनि, ओ अपन धर्म के त्याग नहि करै छथिन। रुक्मणी महारानी कहै छथिन, हम कहिया से प्रेम करै छी? तऽ जहिया से अहाँ कथा सुनै छी तहिये से। श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृणवताम ते, अहाँ कथे सुनि कऽ अहाँ से प्रेम हमरा भेल और अहाँ से प्रेम भेल, हम अपन मन अहाँके समर्पित कऽ देने छी, हम तऽ अहाँके पति मानि लेने छी। आब यदि हमर जबरदस्ती ककरो सने बियाह हुए तऽ हमर पातिव्रत धर्म नष्ट हैत कि नहि हैत? दोसर बात, जकरा सने हमर बियाह भेल है ओ गिदर छियै, कुकुर बानर से लोग बियाह करैया। हम क्षत्रियाणी छी, क्षत्रियाणी सिंहनी के समान होइ छथिन और सिंहनी के विवाह सिंह से हेबाक चाही, गिदर से नहीं हेबाक चाही। ऐसे बर को क्या बरे जो जन्मत ही मर जाए, बरू तो मैं घनश्याम को मेरी चूड़ी अमर हो जाए। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँके हम पति रूप में वरण कऽ लेने छी, हम समर्पण कऽ चुकल छी, अहाँ अंतर्यामी छी, अहाँके सब बात बुझल है, ताहि दुआरे जल्दी से अबियौ और हमरा लऽ के जइयौ एतऽ से, कियाकि परसू हमर बियाह भऽ जेतै। केवल काल्हि टा हम घर से निकलि सकै छी पार्वती मैया के पूजा करे काल में, सो हजारों सेना रहते संग में, से कनि एक दिन ताम झाम के संग एबै, ई नहि कहुना आबि जेबै। एबै तऽ एकदम डंका के चोट पर में देखा के सबके जे हँ देखियौ एलै, एकदम धमका देलकै। एहि तरह एबै सरकार। ओतबी नहि, एकटा और बात कहै छी अहाँके, यस्यांग्रि पंकज रजस्नपनम महांतो, अहाँके चरण कमल के सेवा तऽ बड़का बड़का देवता सब करै छै, देवो के देव महादेव दिन राति अहाँके सेवा करै छै। हमहूँ प्रतिज्ञा कऽ चुकल छी, अगर अहाँसँ बियाह नहि हैत तऽ हम व्रत कऽ के शरीर के सुखा लेब, लेकिन शिशुपाल के नहि छुबऽ देबै हम, और जन्म जन्मांतर तपस्या कऽ के एक न एक दिन तऽ जरूर हम अहाँके प्राप्त करब, हमरा विश्वास है। यह विश्वास में भगवान भेटै छथिन। हम भक्ति तऽ करै छी, मंदिर तऽ जाइ छी, लेकिन हमरा अहाँके विश्वास नहि है भगवान कृपा करथिन हमरा पर में। भगवान क्या नहीं कृपा करथिन? नहीं कृपा करथिन तऽ मनुख बनेलथि किया? गधे बनि कऽ रहितहुँ। तऽ जाहि दिन मनुख में जन्म भऽ गेल, अहाँ बुझि लियौ जे भगवान हमरा सब पर अहेतुकी कृपा कऽ देलथि। आब एहि सब कृपा, आब अहाँ कृपा करियौ जे हुनकर कनि भजन करियौ, आब कनि अहाँ अपन जीवन में संस्कार आनू, नाम यश के बढ़ाओ, कुल के पवित्र करू और समग्र विश्व के कल्याण के कामना से जीवन यापन करू, श्रेष्ठ कर्तव्य करू, समाज में नाम जश करू, धर्म अर्थ काम मोक्ष के सेवन करू, पुरुषार्थ के प्राप्ति करू, नीक पद प्रतिष्ठा के प्राप्ति करू, समाज के कल्याण करू, देश के कल्याण करू। और कुकुर बानर गधा वाला जे जीवन है ओकरा त्याग कर लिया। भगवान मनुष्य में जन्म दिलथि है तो मनुष्य सनक भोजन हेबाक चाही, मनुष्य सनक वस्त्र हेबाक चाही, मनुष्य सनक स्वरूप हेबाक चाही और मनुष्य सनक व्यवहार हेबाक चाही। तो भऽ तऽ गेलहुँ मनुख, लेकिन कुकुर बानर वाला चलि नहीं जा रहल है। नट मरकट इव सबहि नचावत, वेद पुराण राम जस गावत। राम खगेश वेद जस गावत। राम जी स्वयं कहै छथिन, सोई सेवक प्रियतम मम सोई, मम अनुशासन माने जो। तैं जतेक जल्दी हुआ भगवान के शरण में। रुक्मणी महारानी लिखलखिन, भगवान लग में पत्र लऽ के गेलखिन ब्राह्मण देवता। भगवान तऽ और बेसी प्रेम करै छथिन रुक्मणी जी से। ब्राह्मण देवता पत्र देलखिन, भगवान कहलखिन हमरा तऽ नींदे नहि भऽ रहल है कते दिन से, जखन से सुनि लेलियनि हुनकर बियाह ठीक भऽ गेलै। भगवान के देखियौ, हम तऽ हुनका प्रेम में सुति देने छी राति के, चलू चलू जल्दी चलू जल्दी, कहीं बियाह नहि भऽ जाए हुनकर। भगवान दौड़ल एला। बलराम जी के बाद में पता चललै, हमरा तऽ कहबो नहि कलै, कहीं मारि तारि नहि फंसा ले। बलराम जी नारायणी सेना लऽ के एलथि पाछू पाछू। कुंडनपुर नरेश भीष्मक भव्य स्वागत केलखिन। मोन में हुनको इच्छा छनि जे हमर रुक्मणी जी बेटी के विवाह हिनके से होइन, लेकिन बेटा उदंड छै, की बजता। आ जे सवेर सकाल अहाँके मालिक बना दै छै घरक, तऽ ओहि बाप सबके स्थिति एहने भऽ जाइ छै जे स्थिति भीष्मक नरेशके भेल छै। अरे महाराज, जखन तक अहाँ गार्जियन होइ योग्य छी तावे तक तऽ कनि शासन सत्ता अपना हाथ में लियो। सरकार रिटायरमेंट करते 60 साल के बाद, आ अहाँ रिटायरमेंट लऽ लेलहुँ घर में अहाँके 40 साल के बाद। अपना सामने में 20 साल अहाँ अपना बेटा गार्जियन बना देलियै। की कहैत हैत अहाँके? अहाँके वएह कहैत हैत जे भीष्मक नरेश के भेलनि, वएह कहैत हैत जे धृतराष्ट्र के भेलनि, जे अपने राजा होइत निर्णय नहि कऽ सकला जीवन में, दुर्योधन निर्णय करै छै तऽ महाभारत करवा के वंश के नाश करा देलकै। ताहि दुआरे जावे सामर्थ्य है, अहाँ ई बुझि रहल छी जे हमर उम्र अइ ठीक, हमर औकात ठीक है, ताबे तक शासन सत्ता हाथ में राखू, लेकिन जखन देखियौ ने आब योग्य भऽ गेलै तखन हुनका शासन सत्ता दऽ दियौ, ट्रांसफर कऽ दियौ। रुक्मणी महारानी लगमे एलखिन हँ ओहि नगरमे। प्रातःकाल रुक्मणी जी गौरी पूजा करे के लेल मंदिर पर एलथि। बड़ा प्रेम भाव से भगवती के पूजा कर रहल छथि। शरणागत दीनार्त परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। भगवती के पूजा केलखिन हँ, लेकिन मोन में खुटकि रहल छनि कि भगवान एथिन हमरा लेल, हमरा में तो गुण नहीं है, हम सुंदर नहीं छी, हम सज्जन नहीं छी, हमरा में भक्ति नहीं है, की पता भगवान एथिन कि नहीं एथिन। मोन में एकदम हृदय धक धक कर रहल छनि। ताबे मगर रथ पर बैस के पहुंच गेलखिन। जहां की भगवान पहुंचलखिन तो 10,000 सेना दौड़ गेलनि भगवान पर अस्त्र शस्त्र के संधान कऽ के एकदम तुरंत धनुष बाण तानि देलखिन। लेकिन जा की भगवान शंख पर ध्वनि केलखिन, पांचजन्यम ऋषिकेश, तो महाराज भगवान के शंख एहन छनि शत्रु के हृदय के दहला दै छै। शंखक ध्वनि सुनते देरी हाथ से धनुष बाण खसि पड़ले सबके। जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, विजय नटवर की होती थी वहां मुरली की तानों से। भगवान सुंदरे एतेक छथिन जे ओ रूप माधुर्य के देख के सब गोटे मोहित भऽ गेलै और सब तकिए रहल छै, आ एतेक सुंदर कणा, एतेक सुंदर लोक होइ छै। अब क्या ध्यान रहते, सुध बुध बिसरि गेलै सबटा। भगवान अपन कहलखिन भले एना तकैत रहत सबटा। रुक्मणी जी के हाथ पकड़ के रथ पर विराजमान केलनि। भगवान कहलखिन अहाँ चलेबै रथ के कि हम चलेबै से हमरा कहू। कहलखिन सरकार आइ से हम अहाँके चलायब, कियाकि जीवन के सारथी बनि कऽ अबै छथिन पत्नी, हुनकर नाम छनि सहचरी। स्वामी स्वामी छथिन तऽ हुनकर सारथी बनि कऽ धर्म पत्नी जीवन चक्र के चलावे के लेल अबै छथिन, जीवन रथ के चलावे लेल अबै छथिन, तैं हुनकर नाम छनि धर्म सहचरी। आइ से अहाँके जीवन के सुख दुख के से हम अहाँके सदैव दुख में अहाँके संग दै के लेल आइ से अहाँके हम संग चलब। अहाँके जीवन में कतबो बाधा आयत हम अहाँके संग रहब, और अहाँके जीवन में कतबो विपत्ति आयत तऽ आगू भऽ कऽ हम ओ विपत्ति के सही लेब, अहाँके विपत्ति नहि हेबऽ देब। एहि तरह रथ के चलेलखिन हँ, आगू बढ़लखिन। रुक्मी के पता चललै, रुक्मणी के भाय दौड़ गेलखिन युद्ध करे लए। भगवान समस्त अस्त्र शस्त्र काटि देलखिन, बंदी बना के वध करते था ओकर। तो रुक्मणी महारानी पैर पकड़ लेलखिन, सरकार ई हमर भैया छिया, हिनकर वध नहीं करियो, कनिए दिन पहले भरजुतिया भेलै और अहाँ जे मारि देबै हम भ्रातृ द्वितीया केना मनेबै। योगेश्वरा प्रमेयात्मन देव देव जगतपते हंतुम नारहसि कल्याण भ्रातर में महाभुज। हे महाभुज, हमर भैया के नहीं मारियो, लोग की कहते जे भाई के नहीं प्राण के बचा सकल ओ सासुर के इज्जत की राख। भगवान कहलखिन चलू अहाँ के कहला पर टटका टटकी बियाह भेल कनिया के बात मानबाक चाही, लेकिन बिना किछु तऽ इलाज करबनि, इहो तऽ सार छिया हमर, सारक तऽ इलाज हेबाक चाही। केना इलाज? आधा केस काटि देलखिन, आधा दाढ़ी काटि देलखिन, आधा मोछ कहलखिन जा एना जा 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 सुधर। मुकुट छीन लेलखिन, कहलखिन आब जे जेबा तऽ कुकुर दौड़ता। उम्हर से बलराम जी एलखिन, शिशुपाल भयंकर सेना लेने आक्रमण केलकै, कहू तऽ हमर कन्या के लग चलि गेल। बलराम जी सबके संठ केलथि। ओ जे इम्हर से एला तऽ देखलखिन, अरे महाराज, मुर्गी जकाँ एक आदमी टा, आधा केस कटल, केहन लगतै ऊपर में के। बलराम जी कहलखिन, कृष्ण, ई उचित नहि भेल। ई आइ से कुटुम्ब छथि अहाँके, पाहुन के लोक एना व्यवहार दुर्व्यवहार नहि करबाक चाही। अतेहो में सार हैं, सारी जुदाई एक तरफ, जोरू का भाई एक तरफ। सारक महत्व अलग छै महाराज। सासुर में सार नहि हो, केहन लगतै सासुर? ताहि दुआरे ई बढ़िया नहि भेल। ओ अपन की केलक, चक्कू निकालि के ओहो जे रहे तकरो काटि देलकै। सबके छील छाल के बराबर कऽ कहलखिन, आब ठीक लगै छै, आब सुनियौ, हमसब क्षत्रिय छी और क्षत्रिय वंश में जन्म ले वाला के अगर पितो ललकारथिन ने, प्रत्यंचा चढ़ि जाइ छै। जखन अहाँ बुझि रहल छी शिशुपाल एक नंबर के पापी है और हमर बोहिन द्वारकाधीश से प्रेम करै छै, आग अधिकार के देलक? विदा कऽ देलखिन। बेचारा के बड लाज, भाई, केस कटायल केना जाय, चिन्हबो नहि करत। अलग से नगर बना के रहि गेला, लेकिन अपना गांव नहि गेलै। भगवान इम्हर लऽ के एलखिन रुक्मणी जी के, समस्त देवगण एलखिन आकाश से, स्वर्ग से, ब्रह्मादिक देवतागण, देवर्षि नारद बा हुनकर पिताजी के लऽ के एलखिन। कन्यादान करे वाला तऽ केओ चाही। अब बड़ा धूमधाम से भगवान के विवाह भऽ रहल छै। नॉर्मल बियाह नहि भेलै ने, अद्भुत विवाह। और इम्हर रुक्मणी जी के 16 श्रृंगार करे के लेल पार्वती मैया एलखिन, सरस्वती महारानी एलखिन, इंद्राणी वरुणानी एलखिन। आओ मेरी सखियों, मुझे मेहंदी लगा दो। चलू, हल्दी मेहंदी कार्यक्रम एक दिन कऽ दै छी। आओ मेरी सखियों, मुझे मेहंदी लगा दो। आओ मेरी सखियों, मुझे मेहंदी लगा दो, मुझे ऐसी सजा दो। मेहंदी लगा दो, मुझे ऐसी सजा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना, आइए प्रेम से। सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। आओ मेरी सखियों, मुझे मेहंदी लगा दो। आओ मेरी सखियों, मुझे मेहंदी लगा दो। मेहंदी लगा दो, मुझे ऐसी सजा दो। मेहंदी लगा दो, मुझे ऐसी सजा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना, मुझे श्याम सुंदर सुंदर की दुल्हन। अरे प्रेम से हाथ ऊपर करके। सत्संग में मेरी बात चलाई। सत्संग में मेरी बात चलाई। सदगुरु ने मेरी कीनी सगाई। सदगुरु ने मेरी कीनी सगाई। उनको बुला के हाथ ले तो करा दो। उनको बुला पानी के करा। हाथ ले तो करा दो। को बुला के हाथ ले तो करा दो। उनको बुला के हाथ ले तो करा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। ऐसी पहनू चूड़ी जो हो, ऐसी पहनू चूड़ी जो हो, ऐसी पहनू चूड़ी जो कबहू ना टूटे। ऐसी पहनू चूड़ी जो कबहू ना टूटे। प्रीति का धागा जो कबहू ना टूटे। प्रीति का धागा जो कबहू ना टूटे। आज मेरी जय हो। आज मेरी जय मेरी मोतियों से मांग सजा दो। आज मेरी मोतियों से मांग को सजा दो। आज मेरी मोतियों से मांग को सजा दो। आज मेरी मोतियों से मांग को सजा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। ऐसी ओढ़ू चुनरी जो रंग नहीं छूटे। ऐसी ओढ़ू चुनरी जो रंग नाही छूटे। ऐसी ओढ़ू चुनरी जो, ऐसी ओढ़ू चुनरी जो रंग नाही छूटे। ऐसा बरू दुल्हा जो कबहू न रूठे। ऐसा बरू दुल्हा जो कब हाँ, क्या बात। रूठे। ऐसा बड़ू दुल्हा जो कबहू न रूठे। ऐसा बरू दुल्हा जो कब रूठे। और अटल सुहाग की बिंदिया सजा दो। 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 मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। सौ बटे के भगवान प्रिया का हकार। चले चलो बरियाती। राधे। बांध के घुंघरू मैं उनको रिझाऊंगी। बांध के घुंघरू में उनको रिझाऊंगी। बांध के घुंघरू, बांध के घुंघरू में उनको रिझाऊंगी। लेके एक तारा मैं श्याम श्याम गाऊंगी। एक तारा मैं श्याम श्याम गाऊंगी। लिखे एक तारा मैं श्याम श्याम गाऊंगी। एक एक तारा मैं श्याम श्याम गाऊंगी। श्याम श्याम गाऊंगी, श्याम श्याम गाऊंगी। श्याम श्याम गाऊंगी। श्याम श्याम गाऊंगी। गाऊं। लेके एक तारा मैं श्याम श्याम गाऊंगी। एक एक तारा श्याम श्याम गाऊंगी। और सदगुरु बुला के मेरी डोली तो सजा दो। सदगुरु बुला के मेरी डोली तो सजा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना। मुझे सुंदर की दुल्हन बना। राधे। सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। सुंदर की दुल्हन बना दो। दुल्हन बना दो, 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 दुल्हन बना दो। ऐसी सजा दो, ऐसी सजा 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 दो। दुल्हन बना दो, दुल्हन बना दो, ऐसी सजा दो। ऐसी सजा दो। दुल्हन बना दो। दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। सुंदर की दुल्हन बना दो। राधे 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 राधे। सखियों मुझे मेहंदी हल्दी करा दो, ऐसी सजा दो, घनश्याम के पास पहुंचा दो। और क्या करो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना। बड़ा प्रेम भाव से रुक्मणी जी के सजायल गेलै। सुंदर मंडप के निर्माण स्वयं देवर्षि नारद बाबा, महर्षि गर्गाचार्य जी, महर्षि शांडिल्य जी, अगस्त जी, एहन एहन दिव्य दिव्य महात्मा सब सब बैस के भारत वर्ष के समस्त महात्मा सब आशीर्वाद दे के लेल, श्री अगस्त जी, श्री दुर्वासा जी, समस्त ब्रह्मादिक देवगण, नहि गिनती कयल जा सकै है जे कतेक महात्मा छथि, कतेक देवता छथि। समस्त यदुवंशी के मध्य में ठाकुर जी के विवाह उत्सव बड़ा धूमधाम से भेलनि हैं। रुक्मणी जी के कन्यादान केलखिन अपने पिता आबि के, हृदय से लगेलखिन देवकी मैया। आहा, अद्भुत महाराज पुतोह प्राप्त भेलनि रुक्मणी जी सनक बड़ा धूमधाम से। एतऽ जगह के अभाव छै, बीच में जखन बजेबनि विवाह के लेल तऽ फेर रसभंग भऽ जायत। तऽ इएह छवि फेर बाद में कथा विश्राम भेला के बाद विवाह उत्सव के सब गोटे दर्शन कऽ लेब, कियाकि जखने एथिन एतऽ तऽ पहिले जगह चाही, तऽ पहिले तऽ जगह खाली करू आ तखन हुरदंग हैत। ओ सिस्टम बाद में देख लेबै। सब गोटे बैसल बैसल जल्दी जल्दी कथा सुनि लिअ। प्रेम से कहियो राधे राधे। कनिए दिन का बाद रुक्मणी मैया के कोख से कामस्तु वासुदेवांशो दग्धा प्राग रुद्रमन्य मन्युना, कामदेव जे भोला बाबा के कोपाग्नि से जरि के राख भऽ गेल रहे, तऽ नेत्र से ज्वाला प्रकट भेल रहे, कामदेव के जरा के भस्म कऽ देने रहथिन। वह कामदेव जिनकर पत्नी रति महारानी विलाप केलखिन महादेव लग में, तो महादेवे आशीर्वाद देने रहथिन। जब जदुवंश कृष्ण अवतार, जब जदुवंश कृष्ण अवतार, होई है हरण महा महिभारा, होई है हरण महा भारा, कृष्ण तन होई है पति तोरा, कृष्ण तन होई है पति तोरा, बचन अन्यथा हो न मोरा, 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 हो ही न मोरा, हो न मोरा, हो ही न मोरा। कामदेव के जखन जरा के राग केलखिन, कामदेव के पत्नी विलाप केलखिन, आशुतोष महादेव प्रसन्न भऽ के वरदान देलखिन है, जखन यदुवंश में भगवान श्री कृष्ण के अवतार हेतनि और धरती के पाप से मुक्त करे के लेल एतथि, हुनकर धर्म पत्नी रुक्मणी महारानी को कोख से कामदेव के अवतार हेतनि। तो कामदेव पुत्र बनि गेलखिन रुक्मणी जी के, नाम राखल गेलनि प्रद्युम्न। लेकिन हिनकर दुश्मन शंबरासुर, और शंबरासुर के काल छथिन, कियाकि शंबरासुर के मौत लिखल छनि रुक्मणी जी के बेटा से। सोयरी घर से प्रसूतिका गाड़े से हरण कऽ के लग चलि गेलै। रुक्मणी जी कानै छथि। भगवान कहलखिन कोनो बात नहि, यदि अहाँके बेटा हेतै आबि जेता, चिंता नहि करबा। लेकिन तैयो मायके मोन सब दिन कानैत रहै छै। भगवान के तऽ बुझल छनि कि हमर बेटा तऽ गेलखिन काल बनि कऽ। ओ जाके समुद्र में फेंक देलकै, समुद्र में भयंकर माछ गिर गेलै, ओकरा खा गेलै। मल्लाह जाल फेंकलकै, माछ पकड़ा गेलै, वएह माछ पहुंचलै सम्रासुर के राजधानी, काटल गेलै तो प्रद्युम्न जी बाहर। आब एतेक दिन तक कामदेव के पत्नी रति महारानी रसोईया के काज करै छै सम्रासुर के एहिठमा, भोजन बनबै के काज। दुएटा चीज बनबै छथिन, भात दालि बना के राखि दै छथिन, एहिके अलावा दोसर चीज नहि। हिनकर नाम छनि मायावती, उत्तर प्रदेश वाली नहि, ई मायावती सम्रासुर के मायावती छथिन। माया जनै छथिन तऽ हिनकर नाम मायावती छै। मायावती पोसलथि, लेकिन जखन पैघ भेलखिन तऽ मातृभाव अतिक्रम्य वर्तसे कामिनी यथा। जखने जवान भेलखिन तऽ मायावती के भाव बदलि गेलै। एते दिन बच्चा जकाँ पोसै छलखिन, आब पत्नी वाला व्यवहार आबि गेलै। प्रश्न केलखिन प्रद्युम्न जी, अहाँके ई भाव किया बदलि गेल? कहलखिन एहि दुआरे जे हम अहाँके पत्नी छी, याद करू हम रति छी। स्मरण एलनि, एहि समरासुर पर विजय प्राप्त करू। अहाँके माँ अहाँ लेल कहि रहल छथि, अहाँके पिता अहाँके रास्ता ताकि रहल छथि, अहाँ भगवानके अंश छी, सामान्य नहि छी, रुक्मणी जी के औरस पुत्र छी अहाँ। तखन मायावती ट्रेनिंग देलखिन केना युद्ध कयल जेतै, कनिया ट्रेनिंग देलखिन बरके, और तखन जाके विजय प्राप्त भेलै। एला वापस द्वारका, बड़ी धूमधाम से दुनू गोटे के बियाह भऽ गेलै। एहि तरह भगवान के प्रथम विवाह। दोसर विवाह में भगवान के कलंक लागि गेलै, शमंतक नाम के मणि के चोरी के अपराध कलंक भगवान के लागि गेलै। सत्राजित, सत्यभामा के पिता के नाम छियनि सत्राजित, सत्यभामा भगवान के पत्नी छथिन। सत्यभामा जी के पिता के नाम सत्राजित, सूर्य भगवान के परम भक्त, भक्ति से प्रसन्न भऽ के सेमंतक नाम के मणि देलखिन। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। कथा भेला के बाद एक दू दिन बलराम जी के राखि ले के गप सप करे के लेल। हाँ, प्रेम से कहियो राधे राधे। बड़ा प्रेम भाव से महाराज की कहै छलियै, समन तक सतराजी, क्या बात है। अगले बगल में सतराजी सब बैसल छै, सतराजी सब गप कऽ रहल छै, कथा तऽ बिसरि जेबै। समन्तक नाम के मणि देलखिन भगवान सूर्य, ओकर गुण की रहे तऽ 8 भार सोना सब दिन में सब प्रकट होइ छलै, प्रदान करै छलखिन ओ। 8 भार स्वर्ण मुद्रा भेलै 32 तोला सोना, 1 तोला माने 10 ग्राम। आ गणना कऽ लियौ कतेक सोना निकलै छलै हैं। जे पहिले निर्णय केने रहे जे भगवान से अपन बेटी के बियाह कराब, जाकि धन भेलनि तऽ मोन बदलि गेलै, नहीं नहीं एहन व्यक्ति से नहीं देबै ने, बड लोभी आदमी छै। भगवान के प्रति भाव बदलि गेलै। ठीक छै, ओ मणि लऽ के एक दिन हुनकर छोटका भाय प्रसेन जीत गेलखिन शिकार खेलै के लेल। जंगल में भयंकर सिंह आक्रमण कऽ के वध कऽ देलकै, और ओ मणि लऽ के जखन ओ सिंह जाइत रहथि, वनराज सिंह, तऽ ओहि जंगल में ऋक्षराज जामवंत जी रहथि, वध कऽ देलखिन। हुनका हाथ से मणि लऽ के आबि कऽ अपना बच्चा के देलखिन। ई पद्म पुराण के श्लोक छियै जे हम अपना एहिठमा जे मिथिला में चौरचन पाबनि होइ छै, सिंह प्रसेनम अवधीत सिंहो जाम्बवता हतः सुकुमारक मारोदीस्तव हेक्ष्यमन्तक। ई मंत्र जे छै श्लोक ई पद्म पुराण के छियै, यद्यपि ई गीत छियै। जामवंत जी के पत्नी अपना बच्चा के लोरी सुनबै छथिन, बच्चा काने लगे छथिन न, तऽ कहै छथिन नहीं कानू नहीं कानू, सिंह प्रसेन अवधीत, सिंह ने प्रसेन का वध कर दिया और जामवंत जी ने आपके पिताजी ने सिंह का वध कर दिया। सुकुमारक मारो दीही, हे सुकुमार मत रो मारो दीही, तब हे क्षमंतक, यह समंतक मणि तुम्हारा ही है। जाके मणि हाथ में दै छथिन तो हंसऽ लगै छै बच्चा। एम्हर हल्ला भेलै, प्रसेन वापस नहि एला। बाद में गुप्तचर सब कहलखिन सरकार ओ मारल गेला, मणि नहि भेटल, कलंक लागि गेलनि भगवान पर में, कियाकि भगवान एक बेर ओहिना चलते चलते सतराजित कहलखिन ई मणि अहाँ हमर उग्रसेन जी नाना बा के दऽ दियौ, राजकोष में जमा कऽ लिअ, एकर धन जे छै से लैत रहू। अलौकिक मणि रहे, मणि के स्थान पर में नहि साँप ककरो काटि सकै छलै, नहि भूकंप हेतै, नहि महामारी हेतै, नहि कोरोना हेतै, कोनो तरहके उपद्रव नहि हेतै। ई जे कहने रहथिन ने कि अचानक याद एलनि जे एक दिन तक कहने रहत लगे वएह नहि तऽ मरवा देलथि। मोन में सोचलखिन बजलखिन लगैए भऽ सके, आब ओकरा तऽ गामक लोक लोकि लै छै अहाँके, पूरा गाम हल्ला भऽ गेलै, भगवान के कलंक लगलै, भगवान गेला जंगल, जामवंत जी सने युद्ध भऽ गेलनि भगवान के भयंकर, 28 दिन तक युद्ध भेलनि। आब अहाँ सोचियौ, जगत के स्वामी भगवान और भक्तराज गरुड़, भक्तराज जामवंत जी युद्ध किया हेतनि? तऽ पिछले जन्म में भगवान के जखन अवतार रामावतार रहनि तऽ जामवंत जी के सहनता रहनि, मनोरथ रहनि जे सब संगे युद्ध केलहुँ, भगवान के कतेक बल छै। से तऽ नहि बुझलियै। कनि एक बेर होइते कनि कुश्ती तऽ बुझतियै कनि। भगवान कहलखिन अपने पार्टी में मारि करब, चलू एहिके लेल अगिला बेर। आइ भगवान संगे युद्ध भेलै ने। 28म दिन करकरा के मुक्का देलखिन भगवान, छाती के नस नस ढील भऽ गेलै। तखन जामवंत जी के होश भेलनि, जामवंत जी के छाती हिलबै वाला रघुनाथ के अलावा जगत में केओ नहीं। एक मुक्का के प्रहार से 7 दिन 7 रात तक रावण के बेहोशी आबि गेल रहे। एक मुक्का प्रहार से एक चाट मारने रहथिन रावण के, 7 दिन 7 रात तक मूर्छित रहत रावण। एहन चाट में हुनकर रहन बल। बामन भगवान के अवतार भलनि, 48 मिनट में एहि धरती पर्वत कंदरा सहित भगवान के 7 बेर परिक्रमा कऽ लेलखिन 48 मिनट में। एतेक बलवान जामवंत जी स्वयं ब्रह्मावतार आइ शरण में एलखिन। सरकार अहाँके हम चिन्ह गेलहुँ, हमरा से अपराध भऽ गेल। भगवान के लोग फूल से पूजा करै छनि और हम मुक्का से पूजा अहाँके केलहुँ। भगवान कहलखिन कोनो बात नहीं, इहो जरूरी छै, बस मनी दिया जाहि लेल कलंक ऐसे दऽ दिया हमरा। कहलखिन मणि तऽ दैतहुँ, लेकिन हम अपन बेटी जाम्बवती के दऽ देने छियै। एकटा काज करू, यदि मणि लेबाक अइ तऽ हमर बेटी जाम्बवती से अहाँ विवाह करू। भगवान तऽ देखते रहे, तुरंत भगवान के चट मंगनी पट बिया मणि लऽ के लाथि आबि कऽ दऽ देलखिन। सत्राजित के बड कष्ट भेलनि, आब केना प्रायश्चित हैत? अपन बेटी सत्यभामा से बियाह, कुटमैती भऽ जाइ छै ने, सब झपा होइ छै। संबंध जाके भेल बस सब तुरंत विवाह भेलनि सत्यभामा जी से। भगवान के 3 टा विवाह भेलनि। भगवान एक दिन दिल्ली एलथि घूमय के लेल, हस्तिनापुर इंद्रप्रस्थ भगवान गेलथि जमुना नदी के कात घूमय के लेल। तऽ जमुना जी रहथिन तपस्या करैत, भगवान हुनको संग विवाह केलखिन। सूर्य भगवान के बेटी जमुना छथिन और जमुने जी के घर जखन एक दिन जमराज एलखिन बहुत दिन पर भेंट घाट करे के लेल, और ओ जे स्वागत केलखिन वह छै जम द्वितीया, भ्रातृ द्वितीया, भरजुतिया, भाई दूज ओकरे कहल जाइ छै। जमराज वरदान देने छथिन। पद्म पुराण में एकर कथा छै जे अजुका दिन जे बहिन के हाथ से किछो खा लेते तऽ हुनका नरक में नहीं जा पड़ते। भरजुतिया के ते महत्व छै। कहलखिन अगर बहिन नहीं होता तऽ कहलखिन गाम में किनको बहिन बना लिया। अच्छा अगर ओहो नहीं होता तऽ कहलखिन गाय के बहिन बना लिया, किछु खुआ दियौ ने, किछु बचल तऽ अपनो खा लिया। अगर इहो नहीं होता तऽ कहलखिन गाछ के बहिन बना लिया, गाछक जड़ि में किछु राखि दियौ आ ओहिसँ कनि प्रसाद खा लिअ। अगर ओ नहि तऽ कोनो फूला गाछ के लता पता के बहिन बना लिअ, नदी न तालाब के बहिन बना लिअ आ प्रेम से खा लिअ। हमारा एक आदमी बड़ा सुंदर हमरा प्रश्न केने रहथि, ई कथा मुकेश जी देने रहथिन, सोशल मीडिया मुकेश जी चलबै छथि, फेसबुक यूट्यूब इत्यादि सब, जे कैमरामैन छथि हमर मुकेश पंडित जी। एक आदमी प्रश्न केने जकरा भय नहीं होए तो भय बना लिया। भाई अभाव थोड़े छै दुनिया में, हृदय में भाव हेबाक चाही, प्रेम, सब किछु भेट जाइ छै दुनिया में। एहि तरह भगवान के 4टा विवाह भेलनि। कएटा विवाह भेलनि? 5म विवाह भगवान के मध्य प्रदेश के राजकुमारी मित्रविंदा से भेलनि। 6ठम विवाह भगवान के कौशल नरेश के बेटी नागनी जीती से भेलनि। 7म विवाह भगवान के कैकेयी देश के राजकुमारी श्रुतकीर्ति के पुत्री भद्रा से भेलनि। और 8म विवाह भगवान के लक्ष्मणा जी से भेलनि। 8टा विवाह भेलनि। ई मुख्य अष्ट बटरानी छथिन। एहिके बाद महाराज भौमासुर नामक राक्षस जे धरती के बेटा छिया, जिनका नरकासुर सेहो कहल जाइ छै, ओ जे लड़की से ब्याह करै छथिन ओ ब्याह करैते में मरि जाइ छलै। कनिया बेचारा भेटते नहीं छलै। देवर्षि नारद जी लग गेल, सरकार कोनो जगार लगाओ जे हमर कनिया जीबै। एक तऽ राक्षस ते प्रसन्न होता। नारद जी कहलखिन एकटा काज करू, एके बेर बेसी जमा कऽ लिअ, बेरा बेरी ब्याह केने चलू भाई। तो 16,100 जमा कऽ लेलक। लेकिन सब राजकुमारी भगवान के पुकार के, सब राजा के बेटी छथिन, एहि पूर्व जन्मक छथिन सब भगवान के, जे भगवान से प्रेम करै छलखिन सब। तो भगवान के जखन पता चललै जे राक्षस के जेल में बंद छथि राजकुमारी, इंद्र एलखिन भगवान लग में, हमर माँ के कान के कुंडल चोरा के लऽ के चलि गेल छथि, वरुण देवता के छत्र लऽ के चलि गेल छथिन, चुनौती देने हमरा सबके, ओकर अत्याचार से हमसब दलमलित छी। और भामासुर के राजधानी कतऽ रहनि? तऽ प्राग ज्योतिषपुर, जकरा गुवाहाटी एखन वर्तमान समय में कहै छै। कामरूप कामाख्या, कामाख्या भगवती के परम सेवक। लेकिन जखन ओकर बुद्धि विकृत भऽ गेलै तऽ भगवतियो छोड़ि देलखिन। तऽ भगवान प्राग ज्योतिषपुर पहुँचला और जाक भगवान ओकर सेना सेनापति मंत्री सहित भामासुर के वध कऽ देलखिन भगवान। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भामासुर के बेटा के नाम छनि भगदत्त, ओकरे गुवाहाटी राजधानी के राजा बना देलखिन। धरती माता से वो स्तुति करे लेलखिन भगवान के। एहि तरह भगवान 16,100 राजकुमारी के बंदी गृह से मुक्त करे और कहलखिन सब अहाँ सब अपना अपना गाम पर जाय जाय जाओ। लेकिन सब काना लगलखिन। दीन बंधु सुन दुख भयो, भक्त वत्सल सुन त्रास, अदम उदाहरण जब सुनो तो आ गए तेरे पास। हे नाथ, आ विधि हम दुनिया में जब तक के स्वीकार करत हमरा। भगवान के जे एक बेर कहि दै छथिन हम अहाँके शरण में छी, तऽ तकर तऽ त्याग नहि करै छथिन भगवान। एक मुहूर्त में 16,100 राजकुमारी के संग 16,100 मंडप बना के और 16,100 दुल्हा रूप धारण क के, ई नहीं एके बार माला पर माला दे दियो। अब 16,000 माला या भगवान के देह पर देल जेते हैं, फोटो खिंचा लेते हैं सबटा, माले माले पर माला, माला पर माला, अलग अलग रूप धारण क के एतेक उत्सव लोक मनेलक द्वारकावासी सब। एहि तरह भगवान के विवाह भेलनि 16,108, ई टोटल विवाह भगवान के भेलनि। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। एहिके बाद महाराज भगवान के जे पुत्र छथिन प्रद्युम्न जी, हुनकर बेटा अनिरुद्ध जी भेलखिन। अनिरुद्ध जी के विवाह बानासुर के बेटी उषा संगे भेलै। यद्यपि हिनकर हरण कऽ ले, समय के अभाव संक्षिप्त बस चर्चा कऽ रहल छी। राताराती हरण कऽ लेने रहथिन, बाणासुर बंदी बना लेलखिन, जाहिके लेल महादेव और भगवान दुनू गोटे के भयंकर युद्ध भेलनि। कियाकि महादेव छथिन हुनकर स्वामी बाणासुर के, और इम्हर अपन पुत्र के रक्षा करे ले भगवान एला। लेकिन भगवान एहिमे शिवजी के सुता के तेहन अस्त्र चला देलखिन, नींद भऽ गेलनि। बाणासुर के अभिमान रहे, 1000 भुजा के काटि के ओकर अभिमान के धूमिल कऽ के फेर महादेव के कहला पर प्राण छोड़ि देलखिन। हुनकी बेटी उषा से अनिरुद्ध जी के विवाह भेलनि। अपन मामा के पोती से रोचना से सेहो बियाह भेलनि अनिरुद्ध जी के, नाना के पोती से। और महाराज ओहि युद्ध में, ओहि विवाह में रुक्मी बड़ा छल प्रपंच करैत जुआ खेलेलखिन हँ, झूठ बाजि बाजि के बलराम जी पर कलंक लगबऽ लगलखिन, तऽ बलराम जी के द्वारा हुनकर मृत्यु भेलनि, वध कऽ देलखिन। बलराम जी रुक्मणी जी से कहलखिन हमही बचेने छलियै एकरा, और आई हमरे कहि रहल असत्यवादी, वध कऽ देलखिन महाराज। भगवान के 16,100 रानी से 10-10 टा के पुत्र भेलनि, एक एक टा के बेटी भेलनि। यदुवंशी महाराज, यदुवंशी परिवार नहीं छी, समुद्र छी। 3,88,00,000 केवल मास्टर साहब छथिन पढ़बै लए बच्चा सबके। द्वारका में कतेक शिक्षक छथिन? तऽ 3,88,00,000 वैकेंसी निकलले, सबके ज्वाइनिंग लेटर भेट गेल। मास्टर साहब सबके बीपीएससी निकालि के आइए आइए ज्वाइनिंग करिए। एतेक मास्टर साहब, अब बुझियो कतेक विद्यार्थी हेतै, कतेक जनता हेतै। अद्भुत छै। एकटा पौंड्रक नाम के राजा रहे, ओ महादेव के वरदान प्राप्त कऽ के महादेव से मंगलखिन हमरा कृष्ण सनक मुंह दिअ, आ ओ कृष्ण सनक मुंह लऽ कऽ घोषणा कऽ देलखिन जे हम ही कृष्ण छी। मोर मुकुट धारण कऽ लेलथि, गरुड़ जी बना लेलथि नकली वाला, आ 4टा लकड़ी के, 2टा लकड़ी के हाथ से ओ बना लेलथि, हम ही कृष्ण छी, हम ही द्वारकाधीश छी। तऽ भगवान युद्ध कऽ के ओकर उद्धार केलखिन हेँ। यद्यपि ओ छलिया रहे, ओ नाटक करैत रहे, लेकिन तैयो भगवान परम पद देलखिन हेँ। एहि दुआरे जे जखन ओ सजावट करै छलै तऽ कहै छलै हमही तऽ कृष्ण छियै, तऽ बार बार भगवान को याद करै छलै। भगवानक भक्ति मार्ग में अगर केओ छलो प्रपंच कऽ रहल छथिन ने, अहाँके लागि रहल है छल प्रपंच, भगवान के नहीं लागि रहल छै। ओहो लाते तो भगवानक याद करै छी। भले केओ नकली त्रिपुंड करै छथि, नकलिए ऊर्ध्वपुंड मानि लिअ हम करै छी, हमरा हृदय में नहीं भक्ति, हम बहाने बना रहल छी, अहाँके लेल बना रहल छी, लेकिन मेरी लगी श्याम संग प्रीत की दुनिया क्या जाने, ये मैं जानू या वो जाने। दुनिया केना बुझते महाराज से को दुनिया बाहर से लोग आलोचना कऽ सकैए, लेकिन प्रेम की छियै से दुए व्यक्ति बुझै छथिन, या तऽ प्रेमी बुझै छथिन या प्रियतम बुझै छथिन, और दुनिया के लोग नहीं बुझै छै। अहाँके नजर में ओ ढोंग कऽ रहल छथि, लेकिन भगवान के नजर में भक्ति कऽ रहल छथिन। भगवान के भक्त एते प्रिय छथिन महाराज, भगवान लक्ष्मण जी के पठेलखिन भारत वर्ष में कर्मकांड विधि व्यवस्था के बदले के लेल रामानुज जी के रूप में। जखन ओ जगन्नाथपुरी गेलखिन है तऽ जगन्नाथपुरी में ओहि समय में सबटा एगो भांड जकाँ सबटा गीत गाबि गाबि के झालि बजा बजा के भगवान के कीर्तन करै छलखिन पंडा सब। रामानुज जी कहलखिन कहू तऽ एकरा सबके एकोटा के ज्ञान छै नहि, एकोटा वेद पाठ भगवान के सुनबै छै राधे नहि, एकोटा महाराज स्तुति करै छै नहि आरती एकरा ढंग से करऽ अबै छै। सबके भगा देलखिन एक दिस लक्ष्मण जी अपने शेषनाग, लेकिन भगवान के नहीं नीक लगलै। भगवान कहलखिन रामानुज जी ई हमर भक्त छै, हिनका रहऽ दियौन सब गोटे। नहीं नहीं ई सब नहीं रह, जरा सबके एकोटा लक्षण बढ़िया नहीं छै। राति में जखन सुतलखिन तऽ भगवान देखियौ इमहर भक्त सब वएह पर जीवन चलै छलै, यहाँ घर चलै छलै। भगवान के दया लगलनि, राति में सुतले में रामानुज जी सहित 10,000 पंडित के उठा के भगवान पहुंचा देलखिन गरुड़ के पीठ पर बैसा के दक्षिण भारत श्रीरंगम। भोर में जे सब उठला तऽ देखलखिन हम तऽ श्रीरंगम में छी। भगवान सब पंडा सबके बजे अहाँ सब जे कीर्तन करै छी ने झालि पीठ पे, हम बड नीक लगे। भगवान के भगत के अवगुण नहीं देखे छथिन। हमरा लागि रहल है, अहाँके लागि रहल है, लेकिन भगवान के नहीं लागि रहल छै। भगवान एहि तरह अनेक राक्षस संहार केलखिन है, जाहिमे काशी नरेश, बिलवल, दंतवक्त्र, विदुरथ सबके संहार केलखिन है। पांचों पांडव के राजसूय यज्ञ करबाक रहनि, लेकिन सबसे खतरनाक रहे ओहिमे महाराज बाधा की जरासंध। भगवान भीम के हाथे चिरवा देलखिन, दू खंड करवा देलखिन। 18 दिन तक युद्ध भेलै। जरासंध के मरला पर में हुनकर जेल में हजारों राजा बंदी सबके भगवान मुक्त केलखिन है। सब भगवान के शरण में आबि कऽ स्तुति करै छथिन। विश्व विदित स्तुति छै, संसार में प्राय कमे लोक हेतै जकरा नहि बुझैत हेतै। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। ई महाराज सब संकट से दूर कऽ दै छै मंत्र के जे अनुष्ठान करै छथि, एकरा जे जप करै छथि। तऽ भगवान युधिष्ठिर जी महाराज के धर्म सम्राट पद देलखिन, चक्रवर्ती सम्राट भेला। लेकिन जखन हुनकर सभा के बीच में राज तिलक भेलनि सम्राट के रूप में, तब प्रश्न उठलै जे ओहिके बाद सबसे पहले राजा किनकर सत्कार करते? तो एक से एक व्यक्ति रहथिन सभा में बैसल, दुर्वासा जी, अगस्त जी, व्यास जी, धौम्य जी, नारद जी, भीष्म पितामह, आचार्य द्रोण, कुलगुरु कृपाचार्य, महान महान योद्धा और महान महान संत रहथिन बैसल। लेकिन सहदेव कहलखिन, जरासंध के बेटा के सो नाम सहदेव छियै, ओ कहलखिन सरकार यथा तरोह मूल निषेचनेन तृप्यन्ति तत्स्कंधो भुजोपशाखा। जेना पीपल के हरेक पात पर पानि नहि देल जेतै, पीपल के जड़ि में जल दियौ सब ठाम पहुंच जेतै, तहिना सर्वदेव नमस्कार केशवम प्रति गच्छति। भगवान श्री कृष्ण के पूजा भऽ जेतै तऽ सभक पूजा भऽ गेलै, कियाकि सबमे तऽ वएह छथिन। तऽ ई तऽ वएह बुझतै जकरा हृदय में भक्ति छै। शिशुपाल के खराब लागि गेलै, लगलखिन गरियाबा अंधुन। भगवानो अपन दीदी के वचन देने रहथिन जे 100 गायर तक तऽ हम नहि किछु कहबै, लेकिन ओहिके बाद नहि मानबै ना। जाकि 100 पार भेलै, भगवान सुदर्शन चक्र से वध कऽ देलखिन शिशुपाल के। इत्थम निशम्य दम घोष सुता स्वपीठा दुत्थाय कृष्ण गुण वर्णन जात मन्यु। भगवान हुनकर वध कऽ देलखिन हैं। शिशुपाल के हृदय से दिव्य ज्योति प्रकट भेलनि और भगवान में जाके मिल गेलनि। आब विमान पर बैस के जा रहल छथि, रास्ता में भेटलखिन नारद जी। ई के छथिन? जय और विजय जो भगवान के द्वार पर जे रावण भेल रहे, जे हिरण्यकश्यप, वह की जय कतऽ जा रहल छी? कहलखिन से तऽ नहि बुझल है कतऽ जा रहल छी। अरे अखने अखने अहाँके उद्धार भेल है, अहाँ भगवान के शत्रु बनि के गेल रहियै मर्त भुवन में, देखियौ अहाँके देह अखनो तक पड़ल है। तखन हुनका होश भेलनि, मने श्राप पड़लाक बाद विस्मृति भऽ गेलनि हुनका। जखन नारद जी मोन पाड़ि देलखिन तखन भगवान के पैर पर जा खसलखिन, हमरा से अपराध भेल। भगवान कहलखिन ई हमरे इच्छा रहे। एहि तरह भगवान समस्त आसुरी सेना के संहार करा देलखिन है। महाभारत युद्ध के भगवान निर्णय लऽ के दुर्योधन आदि जे राक्षस सब रहे तिनको भगवान पांचों पांडव के निमित्त बना के, जेना पांचटा होता बैसै छथिन, यज्ञ के आयोजन होइ छै, तहिना महाराज महात्मा बर्बरीक के निर्णय दऽ के अहाँ जे निर्णय करबै सएह सत्य हेतै, और महात्मा बर्बरी के बनशीश के दान देलखिन भगवान के। अब एहि कथा के सुनबै तऽ महाभारत छियै, बड़ा भयंकर छै। भयंकर संग्राम करा के भगवान समस्त सेना के संहार करवा के पांचों पांडव के विजय श्री दियलखिन और हस्तिनापुर के राजगद्दी पर धर्म के स्थापना। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन प्यारो राधा, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, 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 जय राधा रमन प्यारो राधा रमन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहि तरह भगवान अनेक अनेक लीला कलैत, लीला के तऽ अंत नहि छनि। श्री सुखदेव भगवान कहलखिन परीक्षित जी आब की सुनब से हमरा कहू। कहलखिन सरकार एकटा बड़ा दिव्य कथा छनि भगवान को हमरा सुना दिअ। की कथा? तऽ भगवान जे गुरुकुल गेल रहथि पढ़ै के लेल, ओतऽ परम मित्र सुदामा जी भेटलखिन। आ तऽ यदुवंश के पूरा चरित्र कहि देलियै, दिल्ली सेहो चलि गेलहुँ, पटना आबि कऽ जरासंधो वाला कथा कहलहुँ, लेकिन वएह बीच में गुजरात में सुदामापुरी छथिन पोरबंदर, अखन पोरबंदर नाम छियनि सुदामापुरी के वर्तमान में। तऽ कतऽ गुजरात से घुमि कऽ चलि गेलियै पटना दिस, अहाँ कनि ओ कथा तऽ सुना दिअ। तखन सुदामा जी के चरित्र चुनलखिन। कृष्णस्यासीत् सखा कश्चित् ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा जितेन्द्रिय। सुदामा जी भगवान के परम भक्त छथि, एहन भक्त छथि निष्काम, कोनो चीज के याचना नहीं। हजारों धन संपत्ति दिला के बादो सुदामा जी कहियो भगवान से मंगने नहीं हेथिन। जे दै छथिन तकरो दान कऽ दै छथिन, लुटा दै छथिन, कियाकि हुनका पता छनि अगर ई धन के चक्कर में पड़ब तऽ हमर भजन छूटि जायत, भक्ति छूटि जायत। ओहिके लेल जीवन भेटल है, मानव जीवन फेर भेटत कि नहि भेटत गारंटी नहीं है। सुदामा जी के एहन भाव छनि, परम भक्त भगवान के छनि। अब संसार में लोग के ई पता छै सुदामा जी गरीब छथि, सुदामा जी भगवानक हक खा गेलखिन, ताहि दुआरे सुदामा जी सएह ने बुझल है सब गोटे के। एक बार हाथ उठेबियौ तऽ की बुझल है सुदामा जी दोसर के हक खा गेलखिन, सएह ने? आब सोचियो एक मुट्ठी ककरो चाउर भुजल लोग खा लेते कि चूड़ा भुजल खा लेते, ताहि लेल लोग एते गरीबी भऽ जेतै। लोक लाखक लाख अरबक अरबक घोटाला कऽ के नेता सब भागि गेलै एहि देश से। विजय माल्या जी चलि गेला, नीरव मोदी चलि गेलै, ललित मोदी, एहन एहन लोग सब भागि गेलै देश से। कहाँ गोटा गरीब भऽ रहल छै। और एक मुट्ठी चाउरक बात करै छी, कते ककर कलम के लोग आम खेने हैत, ककरा खेतक लोग की की नहि लोग चोरा के खेने हैत, लताम जामुन, कै गोटे गरीब भऽ रहल छै देखाउ तऽ हमरा। कथा अनेक शास्त्र पुराण में वर्णन छै महाराज, भागवत में ई चीज के वर्णन नहि केलखिन हैं। सुदामा जी जखन गुरुकुल में पढ़ैत रहथि तो द्वार पर दुर्वासा ऋषि एलखिन, भिक्षाम देहि। तो गुरुबैन कहलखिन सरकार बैसियो ने, भोजन बना दै छी अहाँके। ओहि काल में चूड़ा भुजैत रहथिन, ककरा लेल? तो सुदामा जी और भगवान जे जाइ छलखिन सब दिन गैया चरबै ले, लकड़ी आनै ले, हुनका ले कहलखिन यह दऽ दिअ ने हमरा। कहलखिन ई तऽ हमर बेटा सुदामा और कृष्ण के छियनि, ई केना दऽ देब अहाँके? हे संत भगवान, अहाँ बैसू, अहाँके लेल सुंदर हम भात बना दै छी, दालि बना दै छी, सब्जी बना दै छी। दुर्वासा जी मोने मन श्राप दऽ देलखिन। हमरा ई नहि देलक जे खायत से दरिद्र भऽ जायत। सुदामा जी त्रिकालदर्शी छथि, सुदामा जी के सबटा शास्त्रक ज्ञान छै। आइ काल्हिक थोड़े हमरा सब सनक पंडित छलखिन हेँ, द्वापर युग के पंडित रहथिन, विद्वान कर्मनिष्ठ रहथिन, सांदीपन मुनि के शिष्य रहथिन, आशीर्वाद प्राप्त रहन हुनका, बिना पढ़ने सब शास्त्र कंठस्थ भऽ गेल रहे। आब ओ जखन पुटरी बना के देलखिन तऽ सोचै छथि हम यदि कहबनि तऽ गुरुआइन कहतै जे खाय नहि एकरा इच्छा छै तैं कहि रहल, और यदि लऽ के जायब तऽ सबसे पहिले भूख लागि जाइ छनि श्याम सुंदर कन्हैया के, तो कहते जल्दी से दिया, भूख लागि गेल, भूख लागि गेल, भोरे भूख लगै छलनि। तऽ सुदामा जी सोचै छथि अगर ई खेतै तऽ दरिद्र भऽ जेतै, ई दरिद्र हेता तऽ दुनिया केना चलतै, ताहिसँ बढ़िया हम ही खा लै छी, जैसे गुरुवैन के देल प्रसादक अपमान नहीं होइन और हमर मित्रों के कष्ट नहीं होइन। जेन मित्र दुख हो ही दुखारी तिनहि बिलोकत पातक भारी। सबटा फेंक गेलखिन रस्ते में। भगवान जखन मंगलखिन तऽ कहलखिन कहाँ है जा, खत्म भऽ गेल। भगवान रुसि रहलखिन, गुरुजी गेलखिन मनबै लए, कहलखिन यदि ओहिमे श्राप लागल रहे तऽ मित्रक धर्म की छी गुरुजी, जे अगर दुख हुए तैयो बाँटि के बाँटी ओकरा, और सुख हुए तकरो बाँटि ली। द्रुपद नरेश के बंदी बना लेने रहथिन द्रोणाचार्य, कियाकि मित्रता में बचपन में कहने रहथिन हम राजा बनब तऽ आधा राज्य अहाँके दऽ देब। और जखन अश्वत्थामा के दूध पीबै लए नहि भेटैत रहनि, चाउर पीस के दैत रहथिन द्रोण पत्नी, कष्ट भेलनि, पहुंच गेला मित्र लग, कहलखिन हम चिन्हते नहि छी अहाँके। तैं गुरुकुल के निर्माण कऽ के और अर्जुन भीम को हिन योग्य बना के बंदी बना के सामने मनलखिन द्रुपद नरेश के, सबटा राज्य छीन लेलखिन, लेकिन फेर दया कऽ के वापस कऽ देलखिन। मित्रक धर्म छी, मित्र मित्र के सुख दुख 50-50 हेबाक चाही, लेकिन ई हमर जे रहै से लऽ लेलथि। तऽ गुरुजी कहलखिन जाहि दिन अहाँके दऽ देतै तऽ अहाँके हिस्सा ताहि दिन छोड़ि देबनि, माफ कऽ देबनि। हाँ ताहि दिन माफ कऽ देबनि। हमर ई 2 मुट्ठी खेलथि, 4 मुट्ठी हिनका देबऽ पड़तनि। सुदामा जी निर्णय केलथि जे हम जेबे नहि करब, कियाकि अगर हम जायब तहन तऽ हिनका देबऽ पड़त, देबऽ पड़त तखन तऽ ई हमर दरिद्रता लऽ लेतथि, हमर गरीबी लऽ लेता तऽ हिनका कष्ट हेतनि, जेबे नहि करब, नहि कहियो नहि गेलखिन। अब हिनकर कष्ट भगवान के सहन नहीं होइ छनि। अच्छा भगवान के एकटा प्रतिज्ञा छनि जाबे पुकार नहीं करबै ताबे भगवान ध्यान नहीं देता, नियम छनि भगवान के। तो भगवान कानैत रहै छथिन सब दिन भोजन करे कला में, हमरा लग में 56 भोग है, हमर मित्र केना करे, धिया पुता भऽ गेलनि, पत्नी सुशीला छथिन, कष्ट होइ छनि, बच्चा सब जखन मांगै छै तऽ कहै छथिन एकादशी व्रत छियै, टारि दै छथिन बात के। तो सुशीला महारानी के कष्ट के देख के भगवान एक दिन जखन सुदामा जी नहीं रहती तो महात्मा के रूप बना के गेलथि, कहलखिन बेटी भिक्षा दिय। कहलखिन सरकार हमरा जीवन में तो आँखक नोर के अलावा किछु नहीं छै, नहीं घर में धन संपत्ति कहियो देखलिए हम, हमर बच्चा सब दूध लेल व्याकुल रहैया तो ओकरा चाउर पीस के दै छियै घोरि के पानि में। महात्मा जी तो भगवान छिया, भगवान रूपी महात्मा जी कहलखिन, महात्मा रूपी भगवान जी अहाँके ई नहि बुझल है जे अहाँके स्वामी के मित्र छथिन द्वारकाधीश, जिनकर मित्र द्वारकाधीश तिनकर घर में दरिद्रता। ई बुझल नहीं रहन एते दिन तक, अपना कनियो के नहीं कहने रहथिन जे हमरा जीवन में एतेक पैघ भाग्य है, हमर मित्र भगवान छिया, नहीं कहलखिन। आब जखन स्त्री बुझि जाय जे अहाँके खजाना कतौ गाड़ल है तऽ अहाँके चैन रह देत। असली खजाना के विषय में बुझि गेलखिन अहाँके, बस पाछू पड़ि गेलखिन, अहाँके जाइए टा पड़त। एवं एतेक दिन भऽ गेलै की कहैत हेतैथ मित्र जे सुदामा जी नहि एलै। सुदामा जी तऽ बुझै छथिन हमरा किया पठा रहल छथि, आ हिनकर निर्णय छनि जे हम जायब तऽ तखन तऽ ओ महाराज हमर दरिद्रता लऽ लेतथि, अपन सुख दऽ देता, ई कष्ट हुनका भोग करऽ पड़तै। सुदामा जी टारि रहे टारे लगै छथिन, मना कऽ दै छथिन, लेकिन सुशीला रुसि रहलखिन, आइ नहि मानब, अहाँके जाइए टा पड़त, भले अहाँ हुनका से नहि किछु मंगबै, लेकिन बस अहाँ एक बेर चलि जाओ, कियाकि अयम ही परमो लाभ उत्तम श्लोक दर्शनम। उत्तम श्लोक दर्शन। एक बार चलि जाउ ने। सुदामा जी कहलखिन जाओ तऽ केना जाओ, खाली हाथ केना जाओ? मित्र के एहिठमा, राजा के एहिठमा, गुरु के द्वार, भगवान लग में खाली हाथ नहीं जबाक चाही। ई चारि जगह कम से कम किछु ने किछु लऽ के जाय। की लऽ के जेबै? द्वारकाधीश छिया। तऽ सुशीला सोचै छथि जे हमर दुख तऽ बुझथिन भगवाने टा, तऽ अपना घरमे जे बच्चाके जे स्वामी जे भिक्षाटन कऽ के जे आनै छथिन, ओहि भिक्षामे से कनि कनि नुका कऽ राखि लै छथि सब दिन। पत्नी संग्रही होइ छथिन। ई ई भाव पति के नहीं हेतै। यदि स्त्री नहीं सोचथिन अपना जीवन में तो पुरुष के जीवन में कोनो चीज के प्राप्ति नहीं हेतै। पुरुष नहीं सोचै छै हमरा गाड़ी हुए, ओ नारी सोचै छथिन हमर स्वामी गाड़ी पर बैसतै, हमर स्वामी के दिन राति तऽ पत्नी सोचै छथिन, तैं भगवान ओ भाग्य दै छथिन। सुशीला सब दिन के नुका के एहि दुआरे राखि लै छथिन जे कहीं हमर बच्चा के भूख लगतै तऽ ओहो तऽ पीस के कम से कम देबै। तो चारि मुट्ठी चाउर रहनि, या चुतवा चतुरो मुष्टीन विप्राण पृथुक तंडुलान, रंग बिरंग के चाउर, मोटका चाउर, पतरका चाउर, करिका चाउर, हरियरका चाउर, ललका चाउर, छोटकी चाउर, खुद्दी वाला चाउर, रंग बिरंग के चाउर, ओ सबटा मिलल रहे। ओ चारि मुट्ठी चाउर मानू भगवान के धर्म अर्थ काम मोक्ष समर्पण कऽ रहल छथिन, अपन जीवन के सबटा सुख दुख शेयर कऽ रहल छथिन। पोटरी में बनि के देलखिन, ई जाके हमर श्याम सुंदर के देबै। ओ जे देखथिन ने मने मन बुझि जथिन हमर भौजी के जीवन में की कष्ट छै। लऽ के विदा भेलथि सुदामा जी। रास्ता में जखन आगू एला तऽ धारक कात छै, धार टकबाक छै द्वारकापुरी जाय के लेल। मल्लाह कहलकनि पंडीजी रुपैआ है, कियाकि बिना रुपैआ लेने हम लोग के पार नहीं करै छियै। जावे लोग हमरा पहले नहीं दै छै तावे हुनका हम आगू से काज नहीं करै छियै ने, पहले किछु लै छियनि तखन हम पार करै छियै। ई के छथिन? श्याम सुंदर कन्हैया मल्लाह बनि के छथिन तैयार। सुदामा जी कहलखिन भैया हमरा जीवन में तऽ दरिद्रता के अलावा किछु नहीं। कहलखिन कोनो बात नहीं, निश्चिंत रहो पंडित जी, वएह दऽ दिअ। अरे वएह दऽ दिअ। मानू एते भगवान हुनका से दरिद्रता लऽ लेलखिन। तन मन धन सब अर्पण सब कुछ है तेरा, जीवन के सब किछु हुनके छियनि, जाके सौंप दियौ। पार कऽ देलखिन। द्वारकापुरी एलै, द्वारपाल से कहलखिन हमर श्याम सुंदर कन्हैया बचपन के मित्र छियै। द्वारपाल जाके द्वारकाधीश के सूचना देलखिन। शीस पगान जगातन में प्रभु जाने को आही बसे कहीं ग्रामा, धोती फटी सिलटी दुपटी और उपाय उपान को नहीं सामा। नहीं खराम पहिरे के सामर्थ्य है, नहीं माथा पर पगड़ी के सामर्थ्य है, पगड़ी बनते पगड़ी तो हेबाक चाही, नहीं धोती बढ़िया छै, नहीं कुर्ता बढ़िया छै, एतऽ तक कि शरीर में मांसो नहीं छै, लेकिन बस इतनी कहै छै जे हमर नाम सुदामा छी और हमर मित्र छथि, बचपन के मित्र छथि श्याम सुंदर। सुनिद्री भगवान दौड़ गेलखिन हैं। देखा द्वार सुदाम ही आहो सिया रामा, देखा द्वार सुदाम ही आहो सिया राम। अति अनुराग हृदय तब छावा आहो सिया राम, अति अनुराग हृदय तब छावा आहो सिया राम। सादर लाय पलंग बैठावा, सादर लाय पलंग बैठावा, पग पखारी जल शीस चढ़ावा, पग पखारी जल शीस चढ़ावा, देखा द्वार सुदाम ही आवा पखारी जल शीस चढ़ावा, आहु सिया राम। पग पखारी जल शीस चढ़ावा, आओ सिया राम। देखी सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा निधि रोए। हाय महा दुख पायो सखा, तुम आए इते न किते दिन खोए। देखी सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा निधि रोए। पानी परात को हाथ छुओ नहीं, नैनन के जल से पग धोए। ऐसे बिहाल बिबायन से, पुनि कंटक जाल लगे पुनि जो। भगवान हृदय से लगा के सुदामा जी के अपन पलंग पर बैसा के सुदामा जी के फजेत करे लगलखिन। सुदामा जी, अहाँके लाज नहीं है करती? यह मित्र धर्म छी? या हम सब दोस्ती केने रही गुरुकुल में? अहाँके कुर्ती याद नहीं आयल एको बेर आबै के? अहाँके एहन दशा भऽ गेल और अहाँ एको बेर हमरा कहलहुँ नहि। सुदामा जी के दीन दशा के देख के भगवान के आँखि से नोर बह लगलै। गंगा जल के छोड़ि देलखिन, अपन आँखिक नोर सुदामा जी के पैर के धो देलखिन। पैर में बगूरा काट गरल छनि, भगवान निकालै छथि, एक एकटा काट के मरहम पट्टी करै छथि। सुंदर वस्त्र आभूषण पहिरेलखिन, सुंदर भोजन पकवान करेलखिन और पलंग पर में सुता के रुक्मणी जी के संग भगवान चरण के दबबै छथि। एहन भगवान के भक्त वत्सलता छनि, कृपालुता दयालुता छनि। भक्त के प्रति भगवान तऽ सेवक बनि जाइ छथिन। सुदामा जी के लेल विश्वकर्मा जी के बजा के द्वारकापुरी से भव्य पुरी के निर्माण, ओहो से नीक पुरी। अब विश्वकर्मा जी जब पहुंचला तो सुशीला कते संतोषी रहथिन। कहलखिन, अहाँ जे हमर इंदिरा आवास बनाइए देब, ओहिसँ हम धनिक नहि भऽ जायब, ओहिसँ हम पैघ नहि भऽ जायब, कियाकि जकरा आंगन से हमर घर चलैए, गाम के जे व्यक्ति छथि, हुनके स्नेह प्रेम से हमर जीवन चलि रहल है। हे विश्वकर्मा बाबा, यदि अहाँके बनबैके इच्छा है तऽ पहिले पूरा गामके सबहक घर बना दियौ, तखन अंतमे यदि किछु बचे तऽ कहुना के हमरो बना दियौ। भगवान से पूछलखिन विश्वकर्मा जी। भगवान कहलखिन, यदि कहे तऽ त्रिभुवन के घर बना दियौ सबके एक दिस। हमर भौजी जे कहत से कऽ दियौ। सबक घर बनि गेलै। ई छथिन भारत के नारी। एतुका स्त्री कखनो अपने टा लए नहि सोचै छथिन, ओ सबके लेल सोचै छथिन, सबक कल्याण हो, सबक नीक हो। ताहि दुआरे एतुका जे स्त्री छथिन भारत के, हुनकर पूजा भगवानो करै छथिन। यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। भगवानो भारते के नारी के कोख से जन्म लै छथि। तैं एक बेर भारत के नारी के लेल सब गोटे ताली बजा के हुनकर मान और गौरव के बढ़ेबियौ। प्रातः काल भेला पर भगवान अनेक तरह बातचीत कऽ रहल छथिन, गपशप कऽ रहल छथि। रातिमे तऽ सुतलखिन तऽ लगै छनि वैकुंठ मे सुतल छी। रंग बिरंग के भगवान गप कऽ रहल छथि। केना विवाह के लिए से कहू, भौजी केहन छथिन से कहू, बौआ सब कते। अयो एकटा बात कहू, यदि भौजी हेथिन तऽ खाली हाथ अहाँके नहि पठेने हेतै। अरे दियोर के तऽ प्रति बड भाव रहै छनि, हम तऽ बेटा के समान छनि, भाभी तऽ माँ होइ छथिन। आब सोचै छथि जे जिनकर ई बैकुंठ वाला वैभव, तिनका चौर देबनि खाय लए। ई कहबनि भौजी इएह सनेश देलक हेँ, कम से कम ओकरा पीस के खुदी के रोटियो कम से कम बना के दैती। चौर मुट्ठी, चारि मुट्ठी चौर रहे तऽ एकटा रोटी तऽ बनि जेतै, नहि तऽ कम से कम पतरकी चौरक रोटियो हेतै। केना देबै? भगवान कहलखिन, सुदामा जी, अहाँ हमरा नहि चिन्हलहुँ। हमर तऽ भाव है जे प्रेम से दिया तऽ एकटा पातो खा लै छी, एक बूंद जल, एकटा फल, एकोटा फूल आबि के व्यक्ति हमरा दऽ देत, हम स्वीकार कर। पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति। भक्ति से देत तऽ सबकिछु स्वीकार कऽ लै छी। भगवान ओहिमे से 2 मुट्ठी चाउर खेलखिन छीन के और महाराज निचुलका लोक और ऊपरका लोक, 3 भुवन छै ने, तमे 2 भुवन के भगवान साम्राज्य सुदामा जी के नाम कऽ देलखिन। अब तेसर भुवन के साम्राज्य देथिन तऽ रुक्मणी जी हाथ पकड़ लेलखिन, सरकार बड डिपार्टमेंट नंबर छै, कनी जान बचा दियौ। बहुत रास लोक सब छथिन, हिनको सबके रहबाक छनि 16,108 सबके। उमर ब्रह्मा जी थर थर करे जे कहीं हमरो नहि रजिस्ट्री कऽ देथिन, हम कतऽ जाके रहब। तऽ तीसर मुठी भरत जदुबर के भे कंपित मन विधि हरिहर के। तऽ कमला बाह गही सिरनाई बोली कृपा करो जदराई। भगवान कहलखिन लक्ष्मी जी रुक्मणी जी, या ब्राह्मण देवता चिट्ठी लऽ के आयल रहे तऽ बियाह भेल रहे। आयो ब्राह्मण के हम दऽ रहल छियनि, हाथ रोकै छी अहाँ हमरा। बड़ा प्रेम भाव से गुरुकुल के गप सब सेहो केलखिन हेँ, गुरुकुल में केना रहैत रहथिन। समय आबि गेलनि सुदामा जी के जाय के, तऽ पुरनका मोटरी आनि कऽ दऽ देलखिन। सुदामो जी अपन नवका खोलऽ लगला तऽ किया एको बेर कहथिन जे पहिर नहीं चलि जाओ। पुरनका कपड़ा आनि कऽ देलखिन, एकर भावार्थ की छै भाई? सुदामा जी खोलि देलखिन, पुराना पहिर लेलनि। रास्ता में एलै तऽ डकैत सब घेर लेलकै। सुदामा जी द्वारका से आबि रहल छी तहन तऽ बढ़िया माल पहिर लागल हेतै, किछु लबियो इम्हर। कहलखिन सरकार जहिना जा रहल छी तहिना आबि रहल छी, सिटी स्कैन कऽ के देख लियौ। ई जो हेतै जे चमड़ा चीर के अपन घुसा के रखने छै तऽ सिटी स्कैन करू। तखन सुदामा जी के भाव एलनि जे अधनोयम धनम प्राप्य न मात्यन मुच्चैर नमाम स्मरेत। भगवान हमरा धन किया नहि देलथि? ओ बुझै छथिन सुदामा जी के कहीं धन दऽ देबै तऽ कहीं हमरा नहि बिसरि जाय, सुदामा जी कहीं गड़बड़ा नहि जाय। जेना छोट बच्चा के हाथ में अगर अहाँ रुपैआ बेसी दऽ देबै तऽ की करतै? छोट बच्चा के हाथ में एक बेर हमरा पतसुबा भेटल अहाँके घरमे, बड़का नमरी, पतसुबा नहि नमरी भेटल एक बेर घरमे। नामे नटवर तऽ चोरि करैमे पारंगत, ककरो पार कऽ दै छलियै। एकटा नमरी भेटल टोले के मुंह पर में रहे एकटा दुकान, छतनेसर नाम छियनि अहाँके, हुनकर दुकान रहे। 50-50 ओहि टाइममे अहाँके बड़ा सुन्दर बिस्कुट अबै छलै, जमानाके बिस्कुट। जाकऽ लऽ लेलहुँ, आबि गेलहुँ वापस। किया कहबै जे एहिके बाद किछु बचबो करतै? हमरा तऽ भेल जे ई एतेक रुपैआ छै, ओहिमे अपन जे छै से 50-50 भेटतै। बाबूजी जखन अपन ड्यूटीसँ ऑफिससँ एलथि झंझारपुरसँ तऽ बजेलखिन, एम्हर आउ, अहाँके बौआ आयल छलथि हेँ छोटका, 50-50 बिस्कुट लऽ गेलथि, ई नमरी दऽ के गेलथि, ई नेने जाउ हमरा दिस बौआके बिस्कुट। ज्ञान नहि रहै छै बच्चाके तऽ रुपैआ अहाँ दऽ दियौ और बच्चा ओकर गलत काज कऽ लेतै अहाँके। तऽ भगवान जकरा पर बड्ड कृपा करै छथिन तकरे सब किछु छीन लै छथिन भगवान, कियाकि भगवान के अपना हृदय से हृदय में बसेबाक रहै छै। संसारक धन के चक्कर में रहबै तऽ भगवान रूपी धन अहाँके छूटि जेता, तखने भगवान भेटता। एहि संसारक धन के सदुपयोग करैत रहियौ, कर्तव्य के पालन करैत रहू। कर से कर्म करो विधि नाना, मन राखो जहाँ कृपा निधाना। एहि तरह अनेक कथा कहि के सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के उद्धार केलखिन हैं। ब्रह्मा जी के आदेश भेलनि, भगवान लीला के समेट लेलखिन हैं। ब्राह्मण के श्राप से यदुवंशी के विनाश भऽ गेलनि, द्वारकापुरी समुद्र में डूबि गेलखिन। भगवान के सेहो बाण लगलनि हैं जरा नाम के बहेलिया के, और अर्जुन के विदा केलखिन हैं। गोपी सब लऽ के गोपी के छीन लेलखिन रास्ता में डकैत सब। उद्धव जी महाराज के भगवान संपूर्ण भागवत के ज्ञान देलखिन हैं, मैत्रेय जी के भागवत के ज्ञान देलखिन, वह विदुर जी के ज्ञान देलखिन। भगवान के अब जाय के समय आबि गेलनि, सबके विदा कऽ देलखिन। उद्धव जी कानऽ लगलखिन, अगर अहाँ चलि जेबै कलयुग लोक के कल्याण केना हेतै? भगवान के दया लगलनि तऽ भगवान राधा रानी के संग एहि भागवत रूपी समुद्र पुस्तक में प्रवेश कऽ गेलखिन। गेलथि नहि भगवान कतौ, भगवान एतै छथि। जावत काल तक एहि धरती पर भागवत भगवान के नाम के प्रचार प्रसार, भगवान के नाम चलित रहते हैं, तावत काल तक हनुमान जी कहलखिन ने अहाँ कखन तक रहू? तो जावे तक हमर नाम आय तते काल तक रहू। तैं चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। भगवान के नाम कहियो अंते नहीं हेतै, समाप्ते नहीं हेतै। भगवान के कथा कहियो अंत नहीं हेतै। तो भगवान की कथा अनंत छैन। तक्षक नाग कहाते एहि शरीर के जरूर मृत्यु भेलै, शरीर के नाश भेलै, शरीर तऽ नाशवाने छै, लेकिन ई आत्म तत्व जे परीक्षित जी छै से परम धाम के प्राप्ति केलथि। हमर अहाँके जीवन के यह व्यवहार हेबाक चाही, हरेक कर्तव्य करू लेकिन प्रेम पूर्वक, दया पूर्वक, करुणा पूर्वक, खूब प्रेम से भगवान के नाम भजन करू, कियाकि फेर बार बार अवसर नहीं भेटत जीवन में। ककरो से झगड़ा नहीं, ककरो से दुश्मनी द्वेष नहीं, अपने आप के गलत मान के संसार के सब व्यक्ति नीक छै, हम ही खराब छी, एहि भाव के संग जखन भगवान के भजन करबै ने तखने भगवान हृदय से आबि कऽ लगेता। खूब भजन करैत रहू, खूब भगवान कथा सुनैत रहू। और ई 7 दिन पर्यंत जे अहाँ सब एतेक समय दिलियै, हमरा सब सनक छोट छिन धिया पुता के मुखारबिंद से सुनै के लेल एतेक भारी संख्या में अहाँ सबके बहुत कष्ट भेल है 7 दिन तक, हम बुझै छी। आइयो बहुत समय भऽ गेलै हँ, सब दिन समय भऽ जाइ छै। एखन धिया पुता छी ने, सिस्टम नहि भेलै हँ, पैघ हेबै तऽ भऽ जेतै ठीक। हँ, धिया पुताके तऽ नहि होइ छै। ओहि अपराधके सब गोटे क्षमा करबै जे अहाँके 7 दिन कष्ट दऽ कऽ हमसब अपराधी भेलहुँ हँ। और जीवनमे जे चीज नीक लागल हुए ओकरा जीवनमे उतारि कऽ राखब। भागवत भगवान सबके कल्याण करै छथिन। भगवान अहूँ सबके सबके कल्याण करथि, मंगल करथि। एहि तरह व्यासपीठसँ भगवान सब आशीर्वाद मंगै छियनि अहाँ सबके लेल। एहिना चेहरा पर प्रसन्नता रहै, हंसी रहै, और जखन कहियो भेंट घाट भऽ जाए तऽ राधे राधे हेबाक चाही। प्रेम से कहियो राधे राधे। एहिसँ पैघ दक्षिणा नहि छै। भागवत कथा के दक्षिणा ई छियै जे आइ से जाओ खूब प्रेम से खूब राधे राधे करब। चलैत फिरैत, उठैत बैसैत, खाइत पीबैत हरदम भगवान के नाम लैत रहब। यह नाम अहाँके उद्धार करतैत। और जखन समय बचा तखन कथा सुनि लिअ। तऽ हमसब सब गोटे अपन भागवत परिवार दिस से खूब साधुवाद दै छियनि श्रीमान सुरेश बाबूजी के, जे एतेक प्रेम से, एतेक आदर भाव से पूरा परिवार मिल के, लगिते नहि छै कतहु कोनो तरहक कमी वाला बात। एकटा होइ छै ने, ककरो मोन होलसगर रहल तऽ ककरो माहुर रहल, लेकिन एतऽ तऽ जिनके दिस तकियो परिवारक लोग दिस तऽ लगै छनि सबके हृदय में लक्ष्मी विराजमान छथिन। और कथा के प्रति एतेक प्रेम के भाव। एकटा होइ छै कि कथा लोग सब करै छथिन, बहुत गोटे कथा करै छथि बाबा, चर्चा होइत रहै गाड़ी में। एकटा होइ छै पतिया छोड़े ने, हमहूँ कथा कऽ लेब, ओ केलकै तऽ हमहूँ कऽ लेब। कऽ तऽ लै छै लेकिन समरै नहि छै, कियाकि भावे नहि छै। महाराज कहने रही ओहि दिन कथा, कथा भेलै अहाँके जहरे खा लेलकै, मारे कऽ लेलक अहाँके, खूब मारि करे। साँझमे कथा सुनेबियै आ भरि दिन झगड़ा करे अंगनामे। अंगनामे पैर देलियै अहाँके तऽ अंगनामे एक पथिया प्याज लऽ कऽ बैसल काटैके लेल, एक पथिया लऽ कऽ। हम कहलियै ई कथा नहि सुनि सकै ई सब। जाकि चरण देलियै अंगनामे तऽ देखलियै द्वार पर प्याज कटले चलि जाइत। एहन भेलै महाराज जी, ओ से आंधी तूफान एलै, उड़ि गेलै टेंट। 7 दिन बाजा के लगलै जेना मिर्गी धऽ लेलकै। ई बाजा नहि रहे वएह, ई स्थिति भेलै। जाकि बैसिए गद्दी पर तऽ कुकुर जकाँ भूखऽ लगै लाउडस्पीकर। भैया रहथि, भैया से पुछबै। अंत में एहन बेचारी ओ जे कथा सुने माता जी बड़ा काना लगथिन, हमरा कथा नहीं। अंतिम दिन दोसर बाया आनल गेलै, ओहो नहीं सक्सेस भेलै। दोसरो मशीन आनल गेलै, ओहो सक्सेस नहीं भेलै। किया तऽ भावे नहीं रहे महाराज। भगवान जखन आंगन में अबै छथिन तऽ लोग पहले से पवित्रता के लोग विचार करै छथि। गाय गोबर से नीपै छथि, केरा गाछ रोपै छथि, कदली स्तंभ लगबै छथि, बंदनवार लगबै छथि, कते प्रेम से लोग कलश के स्थापना करै छथि, कलश यात्रा करै छथि। भावे नहि अहाँके, क्या करै छी अहाँ? नहि करू भाई। एकटा तऽ भेलै पतिया छोड़े नहि, एकटा भेलै देखौंस कऽ लेलक लोक। ओ हमर दियाद केलकै तऽ ओकरासँ हम, ओकरासँ हम कम करबै, हम ओकरासँ बेसी करबै, हम ओकरासँ बेसी करबै। ओहो देखौंसमे नहि भऽ पाबै छै। जतऽ वास्तविकमे निर्मत्सर भऽ के हृदयके पवित्र कऽ के जीव नहि करता, तावे जे व्यापक रूपमे सबके प्रसन्नता। देखियौ एहि कथामे अहाँ कते दूर दूरसँ लोक सब आयल छथि, बाथ गामसँ, टटवार गामसँ, दरभंगासँ, मधुबनीसँ, जयनगरसँ, झंझारपुरसँ, कतऽ कतऽसँ, कोन कोन प्रांत, हमरा ओते बुझलो नहि कतऽ कतऽसँ आयल छथि। ओ जे आयल छथि सएह बुझैत हेथिन हम कतऽ कतऽसँ आयल छी। वास्तविक बात छै ई की छै, ई प्रेम छै। और कहलथि हिनकर बौआ जे हम तऽ कतेक लोकके 1000 व्यक्तिके तऽ हम नहि कहलियनि, कियाकि वास्तविकमे आयोजन तऽ भेलै जे अनुरूप भेलै ते अनुरूप जगह नहि भऽ सकलै महाराज। तऽ फेर आब भगवानके जखन कृपा हेतनि तऽ एहिसँ 10 गुना जगहमे हेतै। भगवाने सबटा करै छथिन। आजू कथाके देव विश्राम दै छियनि और ई सबटा कृपा छत्र छाया छियनि पशुपति बाबाके। हमसब पशुपति बाबाके एहिठमा एलहुँ टटवारमे, राकेश भैयाके द्वारा आनल टटवार गाम, तैं ने अहाँ चिन्हलहुँ। हाँ, कियाकि टटवारे अहाँके घर छी। एहि तरहे भागवत भगवानके कृपा अहाँ सब पर बनल रहै। एक बेर आयोजक परिवार के लेल सब गोटे ताली बजा के आशीर्वाद दियौन। हिनकर जीवन में एहिना उन्नति होइन, भगवान के छत्र छाया कृपा छाया सदैव बरसैत रहनि और अहूँ सबके सदैव भगवान एहिना कृपा करैत रहथि। अहूँ सब एहिना खूब प्रेम से भगवान के भक्ति करी और जीवन में एहिना सदैव आनंद बनल रहे। तो विश्राम करे के मोन नहीं भर रहल छै, तहन तो घड़ी के चक्का देख रहल छी, बढ़ि रहल छै कि ई कथा से कतौ मोन भरे। आओ सब गोटे बड़ा प्रेम भाव से आरती कऽ लै छी। होरी उत्सव मनाए भगवान के, भगवानो सज धज के छथि तैयार, लेकिन आइ लगैया कहाँ ई खचाखच भीड़ में ठाकुर जी के आयल हेतै, आइ जगह कतऽ भेटतै। आओ सब गोटे ठाढ़ भऽ के कीर्तन करी, आरती करी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। और और रुक्मणी मैया के विवाह वाला जे सामग्री छनि से जजमान जी के कहि दियौन, भगवान के अर्पण कऽ देथिन। बोले प्रेम से रुक्मणी वल्लभ भगवान की जय हो। बोले प्रेम से बाके बिहारी लाल की जय हो। सावरिया सेठ की जय। एकदम शांति बना के सब गोटे नहीं, पहले भगवान को अर्पण कर दियौन, तकर बाद कन्यादान वाला वस्तु जे छनि से भगवान के रुक्मणी मैया के दऽ दियौ। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया। एक पॉइंट नीचा कर दो। सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना